वंदे महापुरुष ते चरणारविंदम। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक, व्यासाम्बरीश शुक शौनक भीष्म दाल्भ्यान, रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादि, पुण्यानिमान परम भागवता नमामि। आनंदमानंद करम प्रसन्नम, ज्ञानस्वरूपं निज भावयुक्तं, योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं, श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च, पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं, कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च, जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। तं त्वागताहं शरणं शरण्यं, स्ववृत्य संसार तरो कुठारं, जिज्ञासयाहं प्रकृतेः पुरुषस्य, नमामि सद्धर्मविदां वरिष्ठम्। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री वृंदावन को वास। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनम, तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं, बाष्पवारि परिपूर्णलोचनं, मारुतिं नमत राक्षसं। कर्पूरगौरं करुणावतारं, संसारसारं भुजगेन्द्रहारं, सदा वसन्तं हृदयारविन्दे, भवं भवानी सहितं नमामि। सिय राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। श्यामा तेरी आरती, कन्हैया तेरी आरती। श्याम तेरी आरती, कन्हैया तेरी आरती। श्यामा तेरी आरती, कन्हैया तेरी आरती। श्याम तेरी आरती, कन्हैया तेरी आरती। सारा संसार सारा परिवार, संसार सारा परिवार, सारा संसार सारा परिवार, सारा संसार सारा परिवार, करेगा हाथ जोड़ के श्याम तेरी आरती कन्हैया तेरी, श्याम तेरी आरती कन्हैया तेरी आरती। राधे। मस्ती मत। मोर मुकुट तेरे शीस पे सोहे, मोर मुकुट तेरे शीस पे सोहे, प्यारी बंसी मुनि मन मोहे, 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 और फूलन के, और फूलन के, और पुष्पन के, और पुष्पन के, और मोतियन के, और मोतियन के, सुंदर हार श्याम तेरी आरती कन्हैया जय हो जय हो। आरती कन्हैया तेरी आरती। सारा संसार सारा परिवार, सारा संसार सारा परिवार, सारा संसार सारा परिवार, सारा संसार सारा परिवार, करेगा हाथ जोड़ के श्याम तेरी आरती कन्हैया तेरी। श्याम तेरी आरती कन्हैया। अरे हाथ ऊपर करके प्रेम से श्याम तेरी आरती कन्हैया तेरी। श्याम तेरी आरती कन्हैया तेरी आरती। राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्णा राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्णा राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे। श्याम तेरी आरती कन्हैया श्याम तेरी आरती कन्हैया तेरी आरती। ओ श्याम तेरी आरती कन्हैया, श्याम तेरी आरती कन्हैया तेरी आरती। श्याम तेरी आरती कन्हैया तेरी। हरि ओम। जज्ञेन जज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरिः ॐ। ॐ सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्धि पुन्नागजातिकरवीररसालपुष्पै बिल्वप्रवालतुलसीदलमञ्जरिभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर, गृहाण परमेश्वरी। ओम मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। ओम श्री सांग सायुध सवाहन सपरिवार भगवते श्री राधा कृष्णाभ्यां नमः। ओम भगवन्नाम स्वरूपिण्य पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। રાધે, ખુરશી પર બેસ્યું ને. રાધે, જય શ્રી રાધે શ્યામ. રાધે, જય શ્રી રાધે શ્યામ. રાધે રાધે, જય શ્રી રાધે શ્યામ. રાધે રાધે, જય શ્રી રાધે શ્યામ. રાધે યમન યમન. હરિ ઓમ તત્સત. ઓમ વિશ્વાનિ દેવ સવિતર્દુરિતાનિ પરાસુભ જદભદ્રં તન્ન આસુભ. ઓમ શિવો નામાશિસ્વદિતસ્તે પિતા નમસ્તે અસ્તુ મામાહિ ગ્વંસિઃ નિવર્તયામ્યાયુખેન્નાદ્યાય પ્રજનનાય રાય સ્પુખાય સુપ્રજાસ્ત્વાય સુભીર્જ્યાય. ઓમ ઇદં વિષ્ણુર્વિચક્રમે ત્રેધા નિદધે પદમ સમૂઢમસ્ય ભાગવં સુરે. અહો ભગીયમ સ્તનકાલકૂટમ જિઘાંસયા પાયદપ્ય સાધ્વી લેભે ગતિમ ધાતૃચ્યુતામ તતોન્યમ કંબા દયાલુમ શરણમ વ્રજેમ. રાધે કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ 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 રાધે રાધે, રાધે શ્યામ રાધે શ્યામ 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 રાધે રાધે. રાધે કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ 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 રાધે રાધે, રાધે શ્યામ રાધે શ્યામ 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 રાધે રાધે. રાધે કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ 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 રાધે રાધે, રાધે શ્યામ રાધે શ્યામ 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 રાધે રાધે. રાધે કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ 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 રાધે રાધે, રાધે શ્યામ રાધે શ્યામ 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 રાધે રાધે. હરિ બોલ, હરિ બોલ, હરિ બોલ, હરિ બોલ. હરિ બોલ, હરિ બોલ, હરિ બોલ, હરિ બોલ. बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्त वांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव अनंत श्री समलंकृत परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करेत परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान हुनक चरण कमल में कोटिशः दंडवत, भागवत भगवान के चरण कमल में दंडवत, बाबा विदेश्वरनाथ मैया छिन्नमस्तिका जी के चरण कमल में कोटिशः दंडवत करेत संपस्थित समस्त श्रोता वृंद भक्तिमती मातृशक्ति जजमान परिवार और हमर सबके अत्यंत स्नेह वत्सल प्रेमी रूप मुखिया जी उपस्थित छथि श्रीमान शंकर बाबू, हुनको व्यासपीठ से बारंबार स्वागत अभिनंदन करै छी। गोविंद जय राधा रमन हरि गोविंद जय जय। राधा रमन हरि गोविंद जय राधा रमन हरि गोविंद। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान ने एहि तरह महाराज सिस्टम छै। एहि वंश चरित्र में आगू आबि कऽ दक्ष सावरणी के कथा, दक्ष प्रजापति के संतान छथि, चाहे वो गाछ वृक्ष के प्रजाति हो, चाहे जानवरक प्रजाति हो, चाहे पशु पक्षी के प्रजाति हो, चाहे कीट पतंग के प्रजाति हो, चाहे देवता के प्रजाति हो, चाहे मनुष्य के प्रजाति हो, एक सा प्रकार के तो मनुखे के जन्म दिलखिन। मनुष्य 100 प्रकार के होइ छै। जाति शतेषु लभते भुवि मानुषत्वम। गरुड़ पुराण में, गरुड़ पुराण में गरुड़ जी महाराज से भगवान कहै छथिन एहि धरती पर में 100 प्रकार के मनुष्य सब निवास करै छै। 100 प्रकार के। कनि हल्का टोन बना दियौ। 100 प्रकार के मनुष्य के जाति निवास करै छै। अंदाज लगा लियौ अहाँ, एकटा चुटिये के प्रजाति देखे ले जेबै तऽ अहाँके रंग बिरंग के चुटी भेट जायत। जानवरे देखियौ तऽ जानवरों के मुँह कान अलग अलग तरह के देखाइ पड़त। ई सबटा दक्ष प्रजापति के नैत नातिन सब छथिन। दक्ष प्रजापति के वंश चरित्र में आगू आबि के जखन वृत्रासुर के कथा एलै ने, तऽ वृत्रासुर राक्षस छी आ राक्षस कुल में जन्म भेलै, राक्षस स्वयं छथि। लेकिन जखन इंद्र संगे युद्ध होबय लगलनि और हुनका पता चलि गेलनि हमर मौत निश्चित है, कियाकि इंद्र के संग आइ दधीची बाबा के आशीर्वाद छै। दधीची बाबा के देह के हड्डी से वज्र बनले, भगवान सेहो हिनका संग में छथिन और गुरु सेहो हिनका संग में छथिन। तऽ जिनका भगवान और गुरु के दुनू के कृपा प्राप्त भऽ जाइ छनि, ओ व्यक्ति के पराभव नहि भऽ सकै जगत में, ओकरा केओ डिगा नहि सकै। हे इंद्र, आइ हमर मौत निश्चित है, कियाकि अहाँके हाथ में आइ भगवान के कृपा के छत्र छाया और दधीची बाबा के आशीर्वाद रूप वज्र है, तो हमर मौत निश्चित है, लेकिन हमरा तकर कष्ट नहीं है। एहि दुआरे जे दधीची बाबा के देह हड्डी यदि हमरा देह में लागत, तो वज्र यदि देह में छुआइयो जाए तो हमर उद्धार भऽ जायत। महात्मा के संग कला से उद्धार भऽ जाइ छै। आइ हमर उद्धार निश्चित है, क्यों नहीं रोकि सकै। अहाँ स्वर्ग के प्राप्ति करब इंद्र और हम वैकुंठ के प्राप्ति करब। तो कहू जे के घाटा और के नाफा में। इंद्र कहलखिन बात तो ठीक कहि रहल छै। तो हिनकर ई भाव के देख के भगवान वैकुंठ बिहारी प्रकट भेलखिन। भगवान कहलखिन वृत्रासुर अहाँ सनक भक्त हम नहि देखलियै। घरोमे लोकके भगवान याद नहि पड़ै छथिन, और अहाँके जे मन मनस्थिति है से रणभूमिमे युद्धो करै कालमे अहाँके एहन भाव है, ई देख के हमर मन गदगद है। तै आइ अहाँ जे मांगब से देल तैयार छी। ओ राक्षस के भगवान कहलखिन। लेकिन देखियो धन्य छथि राक्षस। अब कंपेयर करियो हम अहाँ अपना में और राक्षस में। ओ कहै छथिन ननाक पृष्ठम न च पारमेष्ठ्यम न सार्वभौमम न रसाधिपत्यम न योग सिद्धिर पुनर्भवम वा समंजसत्वा विरहज कांक्ष। हे नाथ, हमरा स्वर्ग नहीं चाही। भगवान कहलखिन अहाँके स्वर्गक राजा बना दै छी। इंद्र मोने मोन सोचले तखन हम युद्ध करै लए किया एलियै, जखन हिनका रजिस्ट्री करबाके रहनि एकरा तहन बेकार हमरा ई युद्ध भूमि में बजेलथि। और हिनका तऽ पावर छनि, ई तऽ जतऽ कलम घसि देथिन तकरे भऽ जेतै, सुप्रीम पावर, महामहिम। इंद्र कानऽ लगले। वृत्रासुर कहलखिन नहीं नहीं, हमरा स्वर्ग नहीं चाही। भगवान कहलखिन तखन ब्रह्मलोक लेब। तऽ ब्रह्मा जी के सेहो देह थर थर करऽ लगलनि, गेल डिपार्टमेंट। तऽ कहलखिन ननाक पृष्ठम न च पारमेष्ठ्यम, हमरा ब्रह्मलोक नहीं चाही। तऽ भगवान के भेलनि जे लगे ई दूटा से हिनकर मोन नहीं भरलनि, हिनका किछु और बेसी चाही। रसाधिपत्यम तल अतल बितल सुतल तलातल रसातल पाताल सात भुवन लेब, तऽ नौ रसाधिपत्य ओहो नहीं चाही। तो भगवान के भेलनि लगे इहो से मोन नहीं भरल, 14 भुवन चाही। तो सार्वभौमम, तो कहलखिन नौ सार्वभौमम, हमरा 14 भुवन नहीं चाही। तो भगवान के भेलनि जे शायद हिनका जोग और सिद्धि चाही, जकरा जोग सिद्धि प्राप्त भऽ जाइ छै 14 भुवन ओकरे छी। तो कहलखिन न योग सिद्धि र पुनर्भवम बा, हमरा जोगो सिद्धि नहीं चाही। तो भगवान कहलखिन तहन चाही कि हमरा तब दिमागे नहीं काज करे, हमरा लगमे जे स्टॉक रहे जे खजाना रहे से तऽ हम अहाँके कहि देलहुँ, आब एहिके बाद छै की से हमरा कहू। कहलखिन सरकार छै एकटा चीज और छै, समंजसत्वा विरहज्य कांक्षी, अहाँके दर्शन करैके लेल हमर मन लालायित रहे, छटपटाइत रहे, उल्लसित रहे, प्रफुल्लित रहे, हरदम महाराज सेहनता लागल रहे, अहाँके भक्ति करै लए हमर प्राण व्याकुल रहे, अहाँके भक्ति करी, अहाँके भजन करी, ई वरदान हमरा दिअ। संसारक संपत्ति तऽ क्षणभंगुर छै। भगवान कहलखिन ओहो उत्कंठा अलग अलग टाइप कहै छै, की चाही केहन चाही से कहू। भगवानों के जे प्रेम छनि भक्ति छनि ओ अलग अलग तरह के छै, सब अलग अलग तरह से भगवान के पूजा करे ले जाइ छनि। जिनकी रही भावना जैसी प्रभु मूर्ति देखी तिन तैसी। तऽ कहलखिन हाँ से हमरा बुझल है, कोन तरहक प्रेम चाही से कहै छी। तऽ कोन तरहक प्रेम यो, तऽ अजात पक्षाह इव मातरम खगाह। पक्षी के जे बच्चा होइ छै पंखहीन रहै छै, ओ ओकरा पंख नहि रहै छै। पंखहीन बच्चा जेना अपना माय से प्रेम करै छै, आँखि बंद रहै छै, अखन आँखो नहि फूटलै हँ, लाल लाल चोंच, माय गेलै कतौ से इनके दाना, गहूम के दाना, चाउर के दाना अनलकै, जा के ओ घोंसला पर बैसलै तऽ चू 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 तुरंत मुँह खोलि दै छै, और ओकरा पूर्ण विश्वास छै जे माँ हमरा लेल नीके चीज अनने हैत। और खुआ देलक, फेर उड़ि गेल। आब माय गेलै फेर अनैके लेल, आब ओतेक काल वेट करै छै माँके। तऽ कहलखिन जहिना ओ बच्चाके मन छटपटाइत रहै छै जे हमर माँ कखन हमरा लेल किछु लऽ के आयत, तहिना अहाँके दर्शनके लेल हमर मन छटपटाइत रहै। दोसर नंबर देलखिन महाराज, अजात बक्षाय मातरम खगा स्तन्यम यथा वत्सदरा सुधार्था। जंगल में चरै के लेल गेल गाय, जखन साँझ में अबै छथिन तऽ गाय के बच्चा भरि दिन प्रतीक्षा करै छै जे हमर माँ चरि के दे तखन हमरा दूध पियात। और माँ के देखैत देरी दूरे से माँ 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 करे लगै छै, जल्दी दूध पिया, जल्दी दूध पिया। तऽ जहिना गाय के बच्चा अपन माँ के याद करै छै, इंतजार करै छै, तहिना अहाँके हम इंतजार करी, प्रतीक्षा करी, याद करी। तेसर नंबर देलखिन प्रियम प्रियेव विशुदम विसन्ना मनोरविंदाक्ष दिदृक्षते त्वाम। कोनो नया नव बेटीके बेटीके जखन बियाह होइ छनि तऽ नव दुल्हिन बनै छथिन, नव कनिया। विवाह से पहिले हुनकर मन अपन पिताके घरमे रहै छै, लेकिन एक रात्रिमे मनोदशा बदलि जाइ छै। अपन प्राण प्रियतम प्राण बल्लभ से हुनका प्रेम भऽ जाइ छनि, और जखन प्राण बल्लभ स्वामी जाय लगै छथिन परदेश, नौकरी सब पर से आयल रहै छथिन बियाह करैके लेल, ओ कहै छथिन हमरा मालिक 10 दिनका छुट्टी देलक। तऽ कनियाके मोन तऽ नहि मानि सकैए, भाई अहाँके 10 दिनका छुट्टी देलक ओ तऽ ओ बुझलहुँ, लेकिन हम केना जीबै से कहू, हम केना रहबै यार? 10 दिनमे एतेक माया सवार भऽ। प्रियम प्रियेव विशतम विसन्ना। ओ स्वामी कहै छथिन हम जे जा रहल छी परदेश, अहाँके हम सप्ताहमे एक दिन चिट्ठी लिख कऽ पठायब, और ओ चिट्ठीके भरोसे अहाँ अपन प्राणके राखब। आब ओ नवदुल्हिन गिनती करैत रहै छै उंगरी पर मे, सोम मंगल बुध बृहस्पति शुक्र शनि रवि फला दिन, अब रवि दिन एते चिट्ठी, जा कि सोम बितले आब तऽ 6 दिन छै, मंगल बितले 5 दिन छै, मोने मोन चलैत रहै छै। हमसब तिरुपतिमे पढ़ैत रही तऽ जेना BSF के पढ़ायल जाइ छै तहिना ट्रेनिंग हमरा सबके तऽ वएह जे कोन कर्म केलहुँ पढ़े लेलहुँ। 5 बजे भोरमे योगा क्लास, आ तखन से खटैत रहू, रातिमे 1:30 बजेमे सुतू, लेसन प्लान प्रोजेक्ट तैयार कऽ कऽ थीसिस लिख कऽ, और 1:30 बजे रातिमे महाराज ओ कपड़ो खींचनाइ, आयरन केनाइ, सब चीज केनाइ, फेर सुतू, आ फेर 5 बजे भोरमे उठा। योगा करे कलामे जखन योगामे तऽ अनेक आसन छै, लेकिन योगामे एकटा आसन छै शवासन, मुर्दा जकाँ पड़ि रहू तऽ होइ जे इएह जे चलऽ दैतै, 1 घंटा के रहितै मुर्दा वाला आसन शवासन। एतेक खटबै तऽ हमसब दिन गनिए जे कहिया छुट्टी हेतै गाम जेबै, कहिया छुट्टी हेतै गाम जेबै, आब आब एतनी दिन बचि गेलै, आब एतनी दिन बचि गेलै। आ भोजन की भेटै छलै ओतऽ? 3टा रोटी, सेहो कचका रोटी, ओके एकदम फूलल फूलल, एकदम 1500 विद्यार्थी के रोटी बने तऽ 1500 के गुना कऽ दियौ 4500 रोटी बने, काँचे काँचे रोटी रहै छलै। कहियो कुम्हर के सब्जी, कहियो कदीमा के सब्जी, तऽ कहियो किछु तऽ कहियो किछु। गाम पर से माँ पूछैत जे आइ की खेलहुँ, माँ के जे कहितियनि जे कुम्हर खेलहुँ तऽ ओ एतौ खेनाइ छोड़ि देथिन, हुनका कहियनि आइ रसगुल्ला छलै, आइ तऽ लालमोहन देने रहै, आइ तऽ ई देने रहै। ओ 3टा रोटी के की करी तऽ रोटी के थारी में दऽ दिए, ऊपर से दालि कनी काल दऽ के सुस्ताय पहिले, जहन ओ फूलि जाय ओ वएह आदत भऽ गेल। अखनो यदि हमरा केओ जजमान मानदान करै छै खास कऽ के भोजन में तऽ हमरा पसन्द नहि पड़ै, हमरा नीक नहि लगै, हमरा से खेनाइ पिनाइ वाला बेसी आग्रह। ओहिसँ बढ़िआँ हमरा से अहाँ कथा सुनि लिअ, कीर्तन सुनि लिअ, हमरा से काज करा लिअ, टिफिन देखा लिअ, जे करेबाक करा लिअ, ई खेनाइ पिनाइ वाला बेसी लटारम हमरा फंसबैके, कियाकि आदते भऽ गेलै महाराज। नून तेल रोटी खायके आदत भऽ गेलै, नॉर्मल भोजन करैके आदत भऽ गेलै। हमरा सबके याद अछि जे अंतिम दिन जे हमसब आयल रही, अंतिम दिन जे मेस गेलियै महाराज जी, तऽ ओतऽ नहि भात बचलै, नहि रोटी बचलै, नहि तरकारी बचलै, की तऽ दालि। तऽ 2 थारी दालि पी कऽ हम गाँव आयल रही, दालि पी लेलहुँ, रहबे नहि करै किछु, कियाकि लास्ट दिन जे विद्यार्थी सब गेलै तऽ रस्तो के लेल बड खर्चा लइए लेलकै, ओ मेसमे बचबे नहि केलै। तऽ नवदुल्हिन प्रतीक्षा करै छथिन जे कखन पोस्ट मास्टर चिट्ठी लऽ के एतथि, जाके अबै छथिन तऽ दौड़ जाइ छथिन। ओ कहलखिन अहिना हमरा मनमे व्याकुलता रहै जेना नवदुल्हिन के अपन पति के संदेश प्राप्त करे के लेल व्याकुलता रहै छै, तहिना हमरो मन व्याकुल रहै। हे नाथ, ममोत्तम श्लोक जने सुसख्यम संसार चक्रे भ्रमतः स्वकर्म भी। हमर तऽ कर्म बढ़िया नहीं है, एहि 84 लाख जोनी में हमरा तऽ भटकऽ पड़बे करत, लेकिन अहाँ से एकटा चीज कहै छी, चाहे हम कतौ चलि जाए, अहाँके भक्ति हमरा से नहीं छूटे, ई प्रेम नहीं छूटे, भजन नहीं छूटे। सब कुछ छूटे तो छूटे, भजन ना छूटे, हे राधा रानी लगन ना छूटे। सुत बित नारी भवन परिवारा, ये सब छूटे तो छूटे, भजन ना छूटे, हे राधा रानी लगन ना छूटे। एहन वृत्रासुर के उद्धार केलखिन भगवान। राजा परीक्षित के आँखि से नोर भऽ गेलै कि हम सब तऽ महाराज मनुष्यो कहे योग्य नहीं छी। मनुष्य भेला के बादो की हमरा सबके भगवान के प्रति तड़प है जे हम मंदिर जाए, हम कीर्तन में जाए, हम भागवत सुने ले जाए, और एतऽ ई राक्षस भऽ के समग्र संसार के संपत्ति के ठुकरा के भगवान के प्रेम भक्ति प्राप्त केलथि। लेकिन एकटा बात कहै छी गुरुजी, भगवान नीक नहि करै छथि। सुखदेव जी कहलखिन की नीक नहि करै छथिन भगवान? तऽ केना नीक करै छथिन से हमरा कहू तऽ। एहन भगत के मरवा देलखिन ओ इंद्र के हाथे, आ इंद्र अभिमानी छथि, भोगी छथि, तऽ हुनका रक्षा करै छथिन हुनकर। आ जे सब राक्षस, तऽ राक्षसो तऽ हुनके बेटा छियनि, जहन एहन एहन राक्षस छै तऽ किया नहि रक्षा केलखिन? तो सुखदेव जी महाराज के बड़ा प्रसन्नता भेलै। समः प्रिय सुहृद ब्रह्मण भूतानां भगवान स्वयं इंद्रस्यार्थे कथम दैत्यान नवधीद विस्मो यथा। हे राजन, एहि जगत में सबके यह मन में जिज्ञासा छै, प्रश्न छै, भगवान तऽ हमरा नहि मानै छथि, पड़ोसी के बड मानै छथि, ओकरा तऽ बड मानै छथिन, हमरा पर कृपा कहिया करथिन? कृपा तो डेली कऽ रहल छथिन, हर क्षण हर प्रतिपल कऽ रहल छथिन, ओ अहाँके पते नहि चलैया, कियाकि भावे नहि। भगवान कृपा हरदम करै छथिन, भगवानक कृपा में नहि कखनो कमी नहि बेसी, हरदम एक रंग, जहिया से जन्म लेली तहिये से भगवान के कृपा में कनियो कमी नहि छै। भगवान जखन दुनिया के निर्माण केलखिन तऽ देवतो के बनेलखिन, राक्षसो के। देवता सब अनेक प्रकार के योग अनुष्ठान धर्म कर्म कऽ के उद्धार प्राप्ति करै छथि, लेकिन राक्षस सबके बड़ा कष्ट भेलै और राक्षस सब जाके वैकुंठ के द्वार पर में पड़ि के कानऽ लगलखिन। भगवान एलखिन, किया कनै छी? कहलखिन हमर सबके जिंदगी बर्बाद भऽ गेल, किया जन्म देलहुँ हमरा सबके? अहाँ तऽ ततेक रास वेद वेदांग शास्त्र पुराण उपनिषद स्मृति बना देलियै, हमरा सबके एकोटा काज नहि कयल हेतै, एकोटा नहि कयल हेतै तऽ हमर सबके दुर्गति हेतै, कियाकि अहाँ तऽ बना देने छियै यही सिस्टम पर चलू तऽ हमरा प्राप्त करू, तऽ हमरा सब ओते नहि हेतै। भगवान कहलखिन से किया? होई है भजन न तामस देहा, होई है भजन तामस देहा, होई है भजन न तामस देहा, मन क्रम बचन मंत्र दृढ़ एहा, मन क्रम बचन मंत्र दृढ़ एहा, होई है भजन तामस देहा, होई है भजन तामस देहा, मन क्रम बचन मंत्र दृढ़ एहा, मन क्रम बचन मंत्र दृढ़ एहा, तामस तन कछु साधन नाही, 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 प्रीति न पद सरोज मन माही, प्रीति न पद सरोज मन माही, होई है भजन तामस देहा, होई है भजन तामस देहा, मन क्रम बचन मंत्र दृढ़ एहा, मन क्रम बचन मंत्र दृढ़ एहा। मंदोदरी रावण के जाके कहलखिन, सरकार ओ रघुनाथ सरकार भगवान छिया। के छियै? भगवान छियै। रावण कहलखिन हमरो पता है। खरदूषण मौसम बलवंता, तिनहि कुमार ही बिनु भगवंता। खरदूषण के भगवान के अलावा क्यों नहीं मार सके, क्या खरदूषण हमरा समान बलवा। सुर रंजन भंजन मही भारा, देवता के आनंद दे के लेल और धरती के पाप के समाप्त करे के लेल सुर रंजन भंजन मही भारा, जो भगवंत लीन अवतारा, रघुवंश लीन अवतारा। तो मैं जाय बैर हठ करऊं, प्रभु शर प्राण तजो भव तरव। हमरा बुझल है रघुवंश में रघुजी महाराज हमरा श्राप देने रहे, हे रावण तोहर विनाश करे के लेल हमरा कुल में साक्षात परमात्मा परमेश्वर राम रूप धारण क के तय तोहर वध करथुन। हमरा बुझल है। मंदोदरी एकटा बात कहू, हमरा से भजन नहीं भ सके, हम कीर्तन नहीं क सकै छी, हम मंदिर में जाकर रुद्राभिषेक नहीं क सकै छी, हमरा अष्टयाम में बैस के झाल नहीं बजा ले, क्या हम राक्षस छी। तो होई है भजन न तामस देहा, मन क्रम वचन मंत्र दृढ़ एहा। तो मंदोदरी कहलखिन तखन कल्याण केना हैत? कहलखिन कल्याण हैत झगड़ा केला से, झगड़ा करबनि हुनका से। तो नहीं तो झगड़ा नहीं छथिन, वो झगड़ा नहीं करते तहाँ से। कहलखिन कोनो बात नहीं, से काज कऽ देबनि जे झगड़ा करऽ पड़तै। जानकीए जी के छोड़ा लेलखिन। कतबो केओ बड नीक लोक रहो, जे अतिशय प्रिय कोनो वस्तु छै ओकरा से छीन लो। तो राम जी के जगत में सबसे अति प्रिय कौन चीज है? जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की, अतिशय प्रिय। तो भगवान समुद्र पर पुल बन के लंका में जाकर डंका बजा दे। उस रावण को उद्धार भेलै कि नहीं? रावण अपने टा उद्धार ने संपूर्ण वंश के उद्धार करेलखिन। तैं सबसे अंत में गेलथि अपने विभीषण के लात मारि के भगा देलखिन जे एकोटा तऽ कम से कम तिलांजलि देवला बचे, श्राद्ध तऽ कम से कम हैत, कम से कम है। ओ बुझै छथिन। ताहि दुआरे राक्षस सबके जैन के भगवान एहि तरहे उद्धार करै छथिन, तखने हुनकर कल्याण होइ छै। देखियौ राम और रावण के युद्ध भेलै, राम जी के सेना सेहो मरलखिन, रावण के सेना सेहो। इंद्र एलखिन भेंट करे ले, सरकार हमरा से सेवा। भगवान कहलखिन कनि अमृत वर्षा कऽ दियौ, कियाकि बानर भालू सब हमर राज्याभिषेक देखे के हिनका मोन में कामना छै। हिनकर कामना छै जे हम देखी जे राम जी जितलखिन केना से। अमृत के वर्षा जरूर भेलै, दोनों दल पर में भेलै, लेकिन जीवित के भेलै? केवल बानर भालू, राक्षस सब नहीं जीले। क्या नहीं जीले राक्षस सब? राक्षस सब एहि दुआरे नहीं जीले, राक्षस के महाराज अब मोन में कामना चाहिए ने। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। बोले प्रेम से संत भगवान की जय हो। जय जय श्री राधे। पुनः सरकार के कृपा भेलै, आशीर्वचन दै के लेल उपस्थित भेलखिन। सब गोटे एक बेर ताली बजा के कनि स्वागत कयल जाओ। अभी विराजियो सरकार। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम जय जय सिया राम। जय सिया राम जय जय सिया राम। तैं भगवान के जे भक्ति से अलग अलग भाव से भक्त सब करै छथिन। लक्ष्य तऽ एके छै महाराज, तरीका सबके अलग अलग छै। राधे। यथा वैरानुबंधेन मर्त्यस्तन्मयताम यात न तथा भक्ति योगेन इति मे निश्चिता मतिः। यहाँ प्रश्न यह दुविधा युधिष्ठिर जी महाराज के भेलनि राजसूय यज्ञ के अवसर पर, जखन भगवान दमघोष पुत्र शिशुपाल के वध कऽ देलखिन तऽ शिशुपाल तऽ दिन राति गारि पढ़ै छलनि भगवान के, तऽ ओकरो भगवान परम पद देलखिन, विमान पर बैसा कऽ अपन धाम देलखिन। तऽ युधिष्ठिर जी महाराज के मनमे शंका भेलै, कहलखिन देखियौ भक्ति से भगवान रिझै छथिन, लेकिन जेना वैर भक्ति से प्रेम भक्ति तऽ छैहे, करुण भक्ति छै, वियोग भक्ति, सब तरहक भक्ति छै, लेकिन यदि जल्दी चाहै छी उधार तऽ वैर भक्ति। राक्षस सब दुश्मनी कऽ के भगवान से भक्ति करै छथिन। अहाँ ककरो से प्रेम करै छियै तऽ अहाँके याद मोन पाड़ऽ पड़त, करऽ पड़त। कनि मोन पड़लै कनि बात कऽ लै छी फोन कऽ के, तऽ मोन पाड़ऽ पड़त। लेकिन अगर ककरो से दुश्मनी भऽ जाय, द्वेष भऽ जाय, तऽ मोन पाड़ऽ नहि पड़त, अपने एतऽ जे छै जेना बेल्ट बिना बेल्ट लगेने गाड़ी सीट पर बैसबै तऽ टो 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 करैत रहै छै, अलार्म मारैत रहै छै। तहिना जकरासँ अहाँके दुश्मनी भऽ गेल ओ सिग्नल दैत रहै छै हरदम। खाय कालमे तऽ ओकरे ध्यान, केना कऽ ओकरा मारि दियै, नहाय कालमे ओकरे ध्यान, सुतै कालमे ओकरे ध्यान, चलैत काल, उठैत काल, बैसैत काल, खाइत काल, पीबैत काल, हरदम क्रियाकलाप करै काल ककर याद अबै छै? दुश्मनके, जकरासँ दुश्मनी भऽ जाइ छै। तैं राक्षस सब अब सोचियौ, हमरा अहाँके जाय पड़ैए, आ बाबा विदेश्वर बाबाके दर्शन करै लए जायब तऽ जाय पड़त, बैद्यनाथ धाम जायब तऽ जाय पड़त, वृंदावन इच्छा तऽ वृंदावन जाय पड़त। और कंस महाराज मथुरा में, भगवान वृंदावन, 40 टका में टेम्पू पकड़ के लोग वृंदावन मथुरा जाइए, लेकिन भगवान कहलखिन कंस कहाँ का आवे के काज नहीं है, क्या खर्चा करब अहाँ, हम ही आबि रहल छी अहाँके उद्धार करे के लिए। भगवान गेलखिन उद्धार करे लोक, रावण के उद्धार करे ले भगवान समुद्र पर पुल के निर्माण कऽ देलखिन। आब अहाँ सोचियो ई बात के, एकर अर्थ छै जे हमरा अहाँ से बेसी भजन करे वाला ओ व्यक्ति छथिन, रावण हो चाहे कंस हो चाहे शिशुपाल हो। उद्धार केलखिन कि नहि भगवान? नाम अमर भऽ गेलनि कि नहि? यदि दुर्गा जी के पूजा हेतनि तऽ महिषासुर के पूजा हेतै, राम जी के रामनवमी बनायल जेतै तऽ विजय दशहरा सेहो मनायल जेतै महाराज। जखन जखन महाराज कृष्ण के नाम हेतनि तऽ कंसो के नाम एबे करतनि, हुनको कथा हेतनि। एकर अर्थ छै महाराज जे बहुत तन्मयता से भगवान के ध्यान केलखिन ओ। तऽ भगवान के भक्ति अलग अलग छै। कना तऽ गोप्यः कामाद भयाद कंसो द्वेषा चैद्यादयो नृपाः। गोपी सब काम भाव से प्रेम केलखिन, पति भाव से प्रेम केलखिन। कंस महाराज भय भक्ति, शिशुपाल इत्यादि सब द्वेष भक्ति, नंद बाबा सब संबंधाद वृषणय, अक्रूर जी महाराज संबंधी छथिन, नंद बाबा संबंधी छथिन, वसुदेव जी संबंधी छथिन। स्नेहाद्यूयम भक्त्या वयम भव विभो। हे परीक्षित, अहाँ सब भगवान से स्नेह करै छियै। किया स्नेह करै छियनि? अहाँके कोनो ने कोनो रिलेशन है, कोनो ने कोनो भाव है। भक्त्या वयम विभो। और हम सब केना भगवान से प्रेम? तो भक्ति भाव से, हमर ओ मालिक छिया, स्वामी छिया, इष्ट छिया। तो कोनो ने कोनो संबंध यदि भक्त के भऽ जाइ छनि भगवान से, हुनकर उद्धार भऽ जाइ छै। तो जाबे महाराज भगवान से संबंध नहीं है ताबे कल्याण नहीं है। एकटा बड़ा सुंदर कहावत छै, without relation not connection, without relation not connection. आधार से लिंक करऽ पड़त अहाँके, तखने कनेक्शन भेटत। यदि संबंध है तऽ अपने आप अहाँके अनेक काज बहुत सुविधा से भऽ जाइ छै, नहि भऽ जाइ छै संबंध से। ताहि दुआरे यदि भगवान के संगे संबंध अखन तक नहीं भेलै तऽ बना लिअ। की संबंध? भगवान के किछु मानि लिअ, गुरु बना लिअ, भगवान के अपन पिता बना लिअ, भगवान के अपन पति बना लिअ, भगवानके अपन पुत्र बना लियौन, भगवानके अपन मित्र बना लियौन। नहि किछु तऽ नहि किछु, अरे तऽ भगवानके नौकरो बना लेलखिन त्रिलोचन जी, अंतर्यामी नौकर बनि कऽ आबि गेलखिन, सेवा केलखिन, उद्धार भऽ गेलै। अहाँ सोचियौ, हमहूँ अहाँ भक्ति करै छी, बाबा विद्यापति जी केना भक्ति केलखिन, तऽ भगवान नौकर बनि कऽ आबि गेलखिन द्वार पर मे। ई मिथिलाके लोकके नहि बुझबऽ पड़तै, एतऽ शंकर अयाची पुत्र बनि कऽ आबि गेलखिन। इएह धरती छियै जे धरती पर मे एतऽ साक्षात भगवती छिन्नमस्तिका विराजमान छथि। एहिसँ पैघ आओर की उदाहरण हैत ई मिथिलाके लेल, जतऽ स्वयं पर ब्रह्म परमात्मा सब एतऽ या तऽ पुत्र बनि कऽ आबि गेलखिन या तऽ नौकर बनि कऽ आबि गेलखिन। आब एहिसँ बेसी की उदाहरण? भक्ति करबै तऽ भगवान से जे चाहबै से सम्बन्ध भऽ जाय, आ सम्बन्ध भेला पर जल्दी मोक्ष भेटै छै। हिरण कश्यप हिरण्याक्ष के छथिन? भगवान के संबंधी छथिन, भगवान के द्वारपाल छथिन। द्वारपाल हरि के प्रिय दो, जय और विजय जान सबको। द्वारपाल छथिन। अब द्वारपाल सनकादिक ऋषि श्राप दिलखिन, तो देखियो महात्मा के द्वारा श्रापो भगवान दिया दिलखिन है, जैने से श्राप दिलखिन भगवान, कियाकि एक दिन लक्ष्मी जी के सो रास्ता रोकि देलखिन वैकुंठ में। लक्ष्मी जी कनित कनित भगवान लग, देखियो हमरो आइ रोकि देने रहे। भगवान कहलखिन कोनो बात नहीं, जे दिन हेडमास्टर साहब आबि जेथिन ने ताहि दिन अपने इलाज भऽ जेतै, नहीं चिंता करू। हेडमास्टर साहब सनक सनंदन सनातन सनत कुमार एलखिन और हुनकर रास्ता रोकलखिन, तो लक्ष्मी जी तो करुणामयी ममतामयी, लेकिन हेडमास्टर साहब सब श्राप दऽ देलखिन। श्राप की देलखिन तो घोर राक्षस भोजो जन्म जन्मांतर के लेल। तो भगवान दौड़ला, नहीं नहीं एतेक भयंकर ने कनी एकर दियौ, ओकरा कटौती करियौ। तो कहलखिन ठीक छै, चाहे 3 अवतार 3 बेर इनका जे छै से एहि धरती पर आबऽ पड़तै। तो पहिलुक जन्म हिरण कश्यप हिरण्याक्ष, दोसर जन्म रावण कुंभकर्ण, तेसर जन्म शिशुपाल दंत वक्त्र। तो भगवान कहलखिन यदि हिनका 3 बेर आबऽ पड़तनि तऽ हम 4 बेर आबि कऽ हिनकर उद्धार करब। एहि तरहे भगवान के तो भगवाने सबटा काज करै छै। नट मरकट इब सब ही नचावत, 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 राम खगेश वेद जस गावत, राम खगेश वेद जस गावत, होई है सोई जो राम रचि राखा, होई है सोई जो राम रचि राखा, हो करी तर्क बढ़ा बही शाखा, हो करी तर्क बढ़ा बही शाखा, सब ही नचावत राम गोसाई, सब ही नचावत राम गोसाई, नाचहि नर मरकट की नाई, नाचहि नर मरकट की नाई। राम किन्न चाहसि सो होई, करे अन्यथा अस नहीं कोई। भगवान जखन जखन जे चाहै छथिन से करै छथिन। भगवान 12 रूप धारण कऽ के हिरण्याक्ष के वध कऽ देलखिन। हिरण कश्यप के दुश्मनी भऽ गेलै। ब्रह्मा जी के वरदान प्राप्त केलथि, नान्तर दिवार बहिर्नक्तम अन्यस्माद विचायुधे न भूमौ नाम्बरे मृत्यु न नरे न मृगैरपि। पहिले तऽ कहलखिन हमरा अजर कऽ दिअ, अमर कऽ दिअ। ब्रह्मा जी कहलखिन ई नहि भऽ सकैए, तऽ नहि हम दिनमे मरी नहि रातिमे, नहि ऊपर नहि नीचा, नहि अस्त्र से नहि शस्त्र से, नहि देवता से नहि दानव से, नहि मानव से नहि पशु से, नहि बाघ से नहि सिंह से, कोनो जीव से नहि। ब्रह्मा जी अहाँके बनायल कोनो भी चराचर जीव जगत से हमर मृत्यु नहि हुए, अहाँके बनायल 12 महीना में हमर मौत नहीं हुए। एहि तरह महाराज ब्रह्मा जी से एतेक रास उच्च बनि छेक के वरदान प्राप्त कऽ लेलथि। अहाँके बनायल जीव से नहि, पर अहाँके बनायल 12 महीना में नहि। एहि वरदान के बल पर में महाराज हिरण्यकश्यप त्रिभुवन के शासक भऽ गेला। मंत्रिमंडल में पार्लियामेंट में एकटा कानून बना देलखिन। यत्र यत्र द्विजा गावो वेदाः वर्णाश्रमा क्रियाः तम तम जनपदम यात संदीप यत वृश्चत। जत जत गाय, ब्राह्मण, वेद, मंदिर, पूजा पाठ, गुरुकुल, धर्मशाला, धार्मिक कृत्य कतौ है ओतऽ आगि लगा दियो, मारि दियो। जेहि जेहि देश धेनु द्विज पावही, नगर गांव पुर आगि लगावही। हाहाकार मचि गेलै महाराज। देवता सब भगवान के शरण में गेलखिन। भगवान कहलखिन चिंता नहीं करू, जनि डर पहु मुनि सिद्ध सुरेशा। अहाँ सब डराउ नहीं, अहाँ के लेल हम अवतार धारण करे के लेल तैयार छी। हिरण्यकश्यप के अत्याचार से धरती दलमलित भऽ रहल छै, तऽ भगवान कहलखिन यदा देवेषु वेदेषु गोसु विप्रेषु साधुषु। जखन जखन कोनो भी प्राणी एहि चराचर जगत में देवता, वेद, गाय, ब्राह्मण, साधु, धर्म और हमरा से द्वेष करै छै, धर्मे च मयि मयि च विद्वेष सौवा आशु विनश्यति, ओ तुरंत समाप्त भऽ जाए, खत्म भऽ जाए, नष्ट भऽ जाए। एकटा और बात कहै छी, जाहि दिन हुनका अपना बेटा से हमर भक्त प्रहलाद जी से दुश्मनी भऽ जेतनि ताहि दिन हुनकर विनाश भऽ जेतनि। हिरण्यकश्यप जी महाराज के 4 गो पुत्र छनि, ह्लाद, अनुह्लाद, सनह्लाद, प्रहलाद जी। ओहिमे प्रहलाद जी महाराज के वर्णन करनाइ कठिन है। परम भागवत, परम संत, परम रसिक, ब्रह्मण्य शील संपन्न, ब्राह्मण भक्त, शील संपन्न, सत्य संधो जितेंद्रिय, अपन इंद्रिय पर विजय प्राप्त करे वाला, सत्यवादी, आत्मवत सर्वभूतानाम एकः प्रिय सुहृत्तमः, संपूर्ण चराचर जीव जगत में भगवाने के देखे वाला, सब भगवान के देखे छथिन, ककरो से दुश्मनी नहीं। एक दिन संजोग से महाराज प्रहलाद जी महाराज अपना नगर में भ्रमण करैत रहे, भगवाने सभक रक्षा करै छथिन, ई सभक रक्षक छथि भगवान, ई पूर्ण विश्वास भऽ गेलनि प्रहलाद जी। भक्ति तऽ रहबे करनि और लगन दृढ़ भऽ गेलनि। एकरे अलग अलग तरीका से अपन सब प्रस्तुत करै छथिन। अहाँ फिल्म में देखने हेबै जे प्रहलादे जी कीर्तन केलखिन तऽ वर्षा भऽ गेल। महात्मा के मुखारबिंद से सुनल हम अहाँके कथा सुनेलहुँ और महात्मा के वाणी असत्य नहीं होइ छै। तो प्रहलाद जी महाराज नोद्विग्न चित्तो व्यसने सुनिस्पृह श्रुतेषु दृष्टेषु गुणेष्व वस्तु दृक्। प्रहलाद जी महाराज के हृदय में भक्ति केहन छनि तऽ संसार को असत्य मानै छथिन, असार निहिसार मानै छथिन महाराज, और एकेटा लालसा मन में छनि जे हम भगवान के दर्शन करी। भगवान के भक्ति, भगवान के भजन में मन एकदम डूबल रहे छै। संसार के कोनो भी वस्तु से हुनका कामना नहीं छनि, हुनका उद्विग्न नहीं करै छनि संसारक वस्तु के देख के। वासुदेवे भगवती यस्य नैसर्ग की रति, एहन भाव ककर भऽ सकैया जकरा में नैसर्गिक गुण आबि जाइ छै। मने ई नहि जे बाद में ट्रेनिंग देल जाय तखन जाके कतेक कहल जाय, कंठ मोकल जाय तखन मंदिर जायब, तखन कीर्तन करै लए जायब, तखन भजन करै लए, चलू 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 चलू, आइ नहि जायब, आइ छुट्टी नहि, परसू नहि, एना नहि, ई हिनकर नैसर्गिक गुण छै। प्रहलाद जी कानऽ लगै छथिन कखनो, कच्ची द्रुतति वैकुंठ चिंता सबल चेतन, भगवान के ध्यान कऽ के कानऽ लगै छथिन। कखनो जोर जोर से हंसऽ लगै छथिन, देखै छथिन भगवान दूर चलि गेला तऽ कानऽ लगै छथि, आ जाके देखै छथिन भगवान लग भाव में भगवान आबि गेलै तऽ हंसऽ लगै छथिन, जोर जोर से नाचऽ लगै छथिन, दौड़ऽ लगै छथिन। विलज्जो नृत्यति क्वचित, लज्जा के त्याग कऽ के नाचऽ लगै छथिन। स उत्तम श्लोक पदार बिंदयो निर्वेश या किंचन संग लब्ध्या, जिनका भगवान के चरण कमल के भक्ति के रस के चस्का लागि जाइ छै महाराज, भगवत प्रेमी महात्मा के संग के चस्का लागि जाइ छै, ओ व्यक्ति तनवन पराम निवृत्तिमात्मनो मुहु दुहु संग दीना मन शमम व्यधा, ओकरा परमानंद के प्राप्ति भऽ जाइ छै महाराज। जकरा ई दूटा चीज के चस्का लागि जाइ छै, भगवान के चरण कमल के भक्ति के आ भगत के संग के। जिसके जीवन में मिला सत्संग है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है। जीवन में मिला सत्संग है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है। जीवन में मिला सत्संग है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है। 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 जिसके जीवन में जय हो, जिसके जीवन में मिला सत्संग है, जीवन में मिला सत्संग है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है। अरे हाथ ऊपर करके प्रेम से। हर घड़ी आनंद ही आनंद है। उसे हर घड़ी आनंद ही आनंद है। उसे हर घड़ी आनंद ही आनंद है। राधे। स्वर्ग जाने की इच्छा नहीं है, मुक्ति पाने की इच्छा नहीं है। स्वर्ग जाने की इच्छा नहीं है, मुक्ति पाने की इच्छा नहीं है। स्वर्ग जाने की इच्छा नहीं है, मुक्ति पाने की इच्छा नहीं है। स्वर्ग जाने की इच्छा नहीं है, मुक्ति पाने की इच्छा नहीं है। उसका जिसके हृदय में राम नाम बंद है, जिसके हृदय में राम नाम बंद है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है। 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 राधे। संत ऋषियों की वाणी को मानो, संत ऋषियों की वाणी को मानो, सत्य क्या है जगत की ये जानो। सत्य क्या है जगत की ये जानो। संत ऋषियों की वाणी को मानो, संत ऋषियों की वाणी को मानो, सत्य क्या है जगत की ये जानो। सत्य क्या है जगत की ये जानो। उसका कटता 84 का फंद है, उसका कटता 84 का फंद है, उसे हर उसे हर घड़ी आनंद ही आनंद है। उसे हर घड़ी आनंद ही आनंद है। उसके जीवन में मिला सत्संग है। उस जीवन में मिला सत्संग है। उसे हर ही आनंद है। उसे हर घड़ी आनंद, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है। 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 बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो प्रहलाद जी महाराज हर क्षण हर प्रतिपल भगवान के याद क के, स्मरण क के ओ आनंद के प्राप्ति करै छथि, सत्संग करै छथि। कनिए पैघ भला तऽ संडामर के गुरुकुल में गेलथि पढ़े के लेल। शुक्राचार्य के दूटा पुत्र संड और अमर्क गुरुकुल चलबै छलखिन हेँ। ओतऽ जाके राक्षसी नीति और राजनीति शास्त्र इत्यादि सबके ट्रेनिंग देल जाइ छलै हेँ। लेकिन प्रहलाद जी महाराज के तऽ माँ के कोखे में नारद बाबा दऽ देने छथिन सब ज्ञान, तऽ दोसर ज्ञान के चढ़े न दूजा रंग। जतऽ श्याम रंग चढ़ि गेलै ततऽ दोसर रंग कतऽ से चढ़तै महाराज? कंबल पर में जे कतबो रंग पेंटिंग करबै तऽ थोड़े हैत, कियाकि श्याम पिया मोहे रंग दे चुनरिया। भगवान के श्याम रंग चढ़ि गेल छै। और प्रहलाद जी पर बड प्रयास केलखिन जे राक्षसी नीति पढ़ैत, लेकिन प्रहलाद जी पर कोनो असर नहि भेलनि। एकदा सुरराट पुत्रम अंकम आरोप्य पांडव पप्रच्छ कथ्यताम वत्स मन्यते साधु यद भवान। एक दिन गुरुकुल से पैर के जखन एलखिन अपना पिताजी के भेंट करे के लेल, दंडवत प्रणाम केलखिन। हिरण कश्यप जी महाराज हृदय से लगा के माथा के घ्राण केलखिन, कोरा में बैसा के और अपना पुत्र के सुंदर मुखमंडल के देखैत अवलोकन करैत पूछै छथिन, हे पुत्र प्रहलाद, अहाँके सबसँ नीक बात की लगैया? एते दिन जहाँ पढ़ि केलहुँ से सबसँ बढ़िआँ सिलेबस पाठ्यक्रम अहाँके की लागल? सबसँ नीक विषय वस्तु की छै से हमरा कहू, और अहाँके सबसँ बढ़िआँ कोन बात लगैया? प्रहलाद जी कहलखिन, तत साधु मन्ये सुरवर्य देहि राम सदा समुद्विग्न धियाम सदग्रहात् हित्वात्मपातम गृहमंध कूपम वनम गतो यद्धरिमा स्मरेत। हे पिताजी, एहि संसारक लोक सब हम और हमर, मैं और मेरा, इतनी चक्कर में लागल रहै छथि। ई झूठक आग्रह छियै, एहिसँ व्यक्तिके मन उद्विग्न रहै छै महाराज। तऽ दुनिया में लोग पड़ल रहैए सांसारिक नश्वर असत्य चीज के चक्कर में पड़ि के। लेकिन सबसे बढ़िया हमरा की लगैए पता है? एहि संसार के त्याग कऽ के जे हरि के शरण में चलि जाइ छथि। संसारक त्याग के अर्थ की छै? मोह के त्याग। या संसार में ध्रुव जी प्रहलाद जी एलखिन हेँ, या संसार में भगवानो अबै छथिन, तऽ संसारक त्याग मने ई नहि जे घर छोड़ि दियौ चलि जाउ जंगल, से नहि। अहाँ जंगलो जेबै तऽ ओतौ आसक्ति हेबे करत, गाछ वृक्ष से भऽ जायत, पशु पक्षी से भऽ जायत। आब ओतहि जेबै यदि देखबै 10 कट्ठा के कलम प्लॉट छै, तऽ आब ओकरे अपन मानि लेबै, अहाँ टाट लऽ कऽ घेर लेबै, नहि छै? यदि चलि जेबै जंगले तऽ जंगलो के घेर के जे छै ई एते दूर हमर भेल, ओहिमे दोसर बाबाजी के नहि आबऽ देबै, ओहिमे दोसर के नहि आबऽ देबै। कतौ जेबै तऽ अहाँके आसक्ति रहबे करत। आसक्ति के त्याग कने संसारक त्याग करै। घरे में छी अहाँ और आसक्ति से अहाँ पड़े छी तो घरे में रह के अहाँ महात्मा छी। तैं देलखिन ने जे गृहस्थ व्यक्ति गृहस्थ महात्मा से श्रेष्ठ महात्मा नहीं होइ छथिन। ई हम अपना द्वारे नहीं कहि रहल छी, ई सरकार सब कहै छथिन। किया कहै छथिन? तो पत्नियों भजन करथिन, बच्चो भजन करथिन। अहाँ जे पूजा करै लेबै तऽ अहाँके सब परिवार ने पूजा करै लए जेबै, तऽ भगत के संख्या बढ़तै महाराज, धर्मक स्थिति बढ़तै ओहिसँ। आ सब जे बाबाजी भजो तखन केना काज चलतै से? तऽ ताहि दुआरे देलखिन जे गृहस्थ जीवन कोनो सामान्य जीवन नहि छै। गृहस्थ जीवन कखन खराब? तऽ काम क्रोध मद लोभ गृहासक्त दुख रूप, ते किमि जानहि रघुपति परे मूढ़ तमकू। काम क्रोध लोभ में आसक्त रही, भगवानक भजन नहीं करी, नहीं अपने करी, नहीं अपना धिया पुता के सिखेबिए। कहलखिन ई जीवन नारकी जीवन छी, अपनो भजन करू, सबको भजन सिखेबियो, तो जीवन में अहाँ सदगति के प्राप्ति करब। तैं पिताजी तत् साधु मन्ये, ओहि चीज के हम नीक बुझै छियै। सूर्यवर्य देहिणाम, ई देव दुर्लभ शरीर प्राप्त है भजन करे के लेल, उपकार करे के लेल, समाज के कल्याण करे के लेल, नीक रास्ता लोक के देखबे के लेल, नहीं कि लोक के कष्ट दे के लेल। हिरण कश्यप के तो महाराज आश्चर्य लगलै। हिरण कश्यप सोचै छथि जे जहां से बुद्धिर बाला नाम भिद्यते पर बुद्धि भी, लगैए हमर धिया पुता केओ सनका देलक, नहीं तऽ हमर कुल खानदान में कतौ एहन लोक जन्म लिया। कहू तऽ जे सिस्टम पर हम चले वाला लोक, ते सिस्टम हमर धिया पुता के एहन भऽ गेल। बजलखिन दुनू मास्टर गए, सुनो हमर धिया पुता के कोन सिलेबस पढ़बै छी अहाँ? कोन सिलेबस? हमर राक्षसी नीति वाला कि देवता के नीति वाला? ओ कहलखिन सरकार न मत प्रणीतम न पर प्रणीतम सुतो बदते सतवेंद्र शत्रु। कहलखिन सरकार हमरो सबसे ने एहिना करै छै, गुरुकुल में पढ़बै छनि किछु तऽ ई हमरा सबके नवधा भक्ति पढ़बऽ लगै छै। अपना पितो के नवधा भक्ति के उपदेश केलखिन प्रहलाद जी महाराज। श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मवेदनम। लाइट द्वारे नहीं देख सकलो। कहलखिन महाराज ई नवधा भक्ति अपना पितो के उपदेश केलखिन। पिताजी यह नौटा भक्ति भगवान के छियनि आ जे व्यक्ति आश्रय लैए भवसागर से पार भऽ जाइए। अहूँ भक्ति करू पिताजी। भगत तऽ सबके भगत बनाबऽ चाहै छथिन, दुर्जन सबके दुर्जन बनाबऽ चाहै छै, अपनो पतन दोसरो के पतन। और भगत अपनो भगत दोसरो के भगत बना के अपनो कल्याण दोसरो के कल्याण। ताहि दुआरे हे पिताजी इएह सबसँ बढ़िआँ छै। तऽ प्रहलाद जी महाराज पर भयंकर कानून लागू कऽ देलखिन, कठोर नियम से। हे दुर्विनीत मंदात्मन कुल भेद कराधम, हमरा वंश के ई नष्ट करे के लेल ई कतऽ से आबि गेल, मारू एकरा। सब राक्षस सब मारऽ लगलखिन। पिता अनेक प्रकार के महाराज कष्ट के यत्न देलखिन। खोले तेल के कड़ाह में जहर पियाल गेलनि, पहाड़ पर से खसायल गेलनि, समुद्र में फेंकबायल गेलनि, सांप बिच्छू कटायल गेलनि, हाथी से कुचलबायल गेलनि, होलिका दीदी लऽ के बैस गेलखिन आगि में। लेकिन जाको राखे साइया मार सके न को, बाल न बांका कर सके जो जग बैरी हो। एकटा बैरी ने जो जग बैरी हो, यदि पूरा दुनिया एक दिस से लागि जेतै महाराज तो दुनिया के नष्ट कऽ सके लेकिन भगत के नष्ट नहीं कऽ सके। नौ में भक्त प्रणश्यति, भगवान कहै छथिन सब कुछ नष्ट हो सकता है लेकिन मेरे भगत का विनाश नहीं हो सकता है। हमर भक्त नष्ट नहीं हो सके। नौ में भक्त प्रणश्यति, भगत के अहित करे वाला इस संसार में केओ जन्म नहीं लेलक। जखन दुर्वासा जी महाराज के कतौ रक्षा नहीं भेलनि, अहाँ सोचि सकै छियै दुर्वासा जी सनक तेजस्वी व्यक्ति एकटा सामान्य भक्त अम्बरीश जी महाराज के किछु अहित नहीं कऽ सकला। ई दुर्वासा जी तऽ लीला कऽ रहल छथिन, तो साक्षात महादेव छथिन। आ शिव महापुराण पढ़ियौ, शिव महापुराण में देलखिन है जे भक्ति के महत्व और भगत के महत्व बढ़वे के लिए परीक्षे लेल गेल रहथिन। ओ दुनिया के देखा देलखिन है जे दुर्वासा दुख मापन्न, दुर्वासा जी दुख के प्राप्ति के लिए तेने भक्त विनिंद कह, भगत के कष्ट दे द्वारे, भगत के कष्ट देवे। विद्यापति जी के कते कष्ट देल गेलै, कम कष्ट भेटलनि हुनका? विद्यापति जी के भोजन नहीं भेटै छलनि, समाजक लोक सब बहिष्कार करे पर लागि गेल रहे, लेकिन बाबा विद्यापति जी के भक्ति पर प्रसन्न भऽ के आबि के की नहीं देलखिन हुनका, हमरा से कहू। सोना के पत्र पर में रजिस्ट्री करा के शिव सिंह देलखिन हुनका अंधन संपत्ति। ताहि दुआरे अनन्यांस चिंतयन्तो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्। नरसिंह भगत जी के बेटा बड़ सुंदर रहत और एकटा सेठ के बेटी बड़ सुंदर रहत। तो सेठ एकटा पंडित जी के कहलखिन जे कनिया हमरा बेटी के लेल बढ़िया घर बर कनि ताकू। तो ओ जे नहीं छै कखनो कहलकै जे घर में भले स्थिति नहीं रहो लेकिन सुंदरता से शरीर से लगैत रहै छै कतेक धनी घर के व्यक्ति छै। नरसिंह भगत जी के पुत्र जे जाइत रहथिन रोड पर देखत तऽ पंडित जी के लगलनि अरे तऽ सेठक बेटा छै। ओ तिलक कऽ देलखिन। इएह छियै तिलक। आइ काल्हि जे तिलक तिलक होइ छै नहि कहै छै आइ तिलक छियै बरके, ओ तिलक की छियै? तिलक कऽ देनाइ जे आइ अहाँके आब विवाह निश्चित भऽ गेल। पंडित जी तिलक कऽ देलखिन। आ जखन बाद में सेठ के पता चली नरसिंह जी के घर में तऽ कौड़ियो तक नहीं छै, नहीं नहीं एहन बियाह नहीं करब। पंडित जी कहलखिन सरकार हम तऽ तिलक कऽ देने छी। तो बेटी वाला कहलकै जे हमरा बेटी बियाह में एतेक संपत्ति लऽ के एतै तखन तऽ हम विवाह करब, नहीं तऽ नहीं करब। भगवान रुक्मणी जी कहलखिन रुक्मणी जी हमर भगत के जीवन में विपत्ति आबि गेल छै। आ नरसिंह जी के कोनो फर्क नहीं, अपन कीर्तन करैत रहे। ओ कीर्तन करैत रहथिन, इम्हर भगवान चतुरंगनी नारायणी सेना लेने द्वारकाधीश सरकार बरियाती सजेने अपनो महाराज सेठ बनल मटगर डटगर और सेठानी रुक्मणी जी एहन एहन गहना सब कनिया के लेल एहन एहन साड़ी जे दुनिया में लोग देखलिए नहीं। एलखिन कहलखिन नरसिंह भगत जी के चलू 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 बर के सजा के। ओ जे सेठ देखल के बाप जन्म ओ देखने नहीं रहे के दांती लागि गेल। तैं जीवन में कखनो भी भगत के तिरस्कार नहीं करिए। जो अपराध भगत कर करही, जो अपराध भगत कर करही, राम रोस पावक सो जरही, राम रोस पावक सो जरही, राम रोस पावक सो जरही, राम रोस पावक सो जरही। प्रहलाद जी महाराज पर तो बहुत अत्याचार भेलनि, लेकिन भगवान रक्षा केलखिन। एहि बीच सभा में महाराज बहिन देलखिन। बहुत कथा बड़ा विस्तार छै, भगवान के जन्म हेबाक छनि, तैं क्षमा करबै संक्षिप्त करैत। प्रहलाद जी के बंदी बना लेलखिन। कहलखिन क्वासो यदि स सर्वत्र कस्मात् स्तंभे न दृश्यते, जे भगवान पर में तू बहक रहल छा, जकरा बल से तू कुदकै छा, ओ भगवान तोहर कत। प्रहलाद जी कहलखिन कत नहीं छथिन से हमरा कहू। अरे जर्रे जर्रे में है वो समाया, जर्रे जर्रे में है वो समाया, ढूंढने की जरूरत नहीं है। जर्रे जर्रे में है वो समाया, ढूंढने की जरूरत नहीं। मानने की जरूरत है, ढूंढने की जरूरत नहीं है। जर्रे जर्रे में है वो समाया, जर्रे जर्रे में है वो समाया, ढूंढने की जरूरत नहीं है। जर्रे जर्रे में है वो समाया। खोज कर ले रे अपने जिगर में, जिगर में खोज कर ले रे अपने जिगर में, खोज कर ले रे अपने जिगर में, खोज कर ले रे अपने जिगर में। जर्रे जर्रे में है वो समाया, जर्रे में है वो समाया। ईशावास्यमिदं सर्वं यत् किंचित जगत्याम जगत। उपनिषद में कहै छथिन जगत का ऐसा कोई भी कण नहीं जिस कण में मोहन नहीं। ईशावास्यमिदं सर्वं यत् किंचित जगत्याम जगत। जगत के कोनो एहन कण नहीं जतऽ भगवान नहीं। ताहि दुआरे प्रेम से कनि हाथ ऊपर कऽ के, जर्रे जर्रे में है वो समाया, जर्रे जर्रे में है वो समाया। ढूंढने की जरूरत नहीं है, जर्रे में है वो समाया, ढूंढने की जरूरत नहीं है। एवरीबॉडी। है वो समाया, ढूंढने की जरूरत नहीं है। है वो समाया, ढूंढने की जरूरत नहीं है। है वो समाया, ढूंढने की जरूरत नहीं है। ढूंढने की जरूरत नहीं है, ढूंढने की जरूरत नहीं है, ढूंढने की जरूरत नहीं है, ढूंढने की जरूरत नहीं है। हमर भगवान सब ठाम, हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रकट हो ही मैं जाना। जखने प्रेम तखने भगवान। कहलखिन क्वासो यदि सर्वत्र कस्मात् स्तंभे न दृश्यते। एक खंभा में क्या नहीं तोहर भगवान दिखाई पड़े शायद हमरा। कहलखिन पिताजी अहाँके विश्वासे नहीं, अहाँके श्रद्धे नहीं है। जखन श्रद्धा हेतै विश्वास तखन प्रकट हेतै महाराज। हाँ? अग्नि तऽ सब ठाम छथिन। कोन जगह एहन छै जतऽ अग्निके निवास नहि छै? अब अग्नि चाही तऽ अहाँ जे रगड़बै माथा कतौ रगड़ ताहिसँ तऽ नहि हेतै। ओहिके लेल अहाँके लकड़ी पर लकड़ी घर्षण कऽ दियौ, पाथरके पाथरमे टकरा दियौ, लोहाके लोहामे टकरा दियौ, चिंगारी अपने प्रकट भऽ जाइ छै महाराज। सलाइ माचिस रगड़ि दियौ, अपने अहाँके अग्नि प्रकट भऽ जेतै। अग्नि सर्वत्र छथिन, लेकिन ओहिके लेल परिश्रम करऽ पड़ै छै। भगवान सब ठाम छथिन, कतौ एहन जगह नहि छै जतऽ नहि छथिन, लेकिन ओकर ओकर जगह बना देल गेलै हँ। साधु संत महात्मा जगह देखा देलखिन हँ, एहि जगह पर जाउ अहाँके पूर्ण रूपसँ भेट जेता। छथिन तऽ सब ठाम, कण कण मे छथिन। आब ओकरा विश्वास भऽ गेलै प्रहलाद जी महाराज के बात पर। एहन तऽ खम्भो मे छै, आ खम्भा मे छै तऽ आइ रगड़ि देबै। तऽ जाके देलकै करकरा के मारलकै गदा खम्भा पर मे। भगवान के अयबाक रहनि विमान पर बैस के, अलग से अयबाक रहनि। आ ओकरा विश्वास भऽ गेलै। अब प्रहलाद जी कहि देलखिन तऽ सत्यम विधातुम निज भृत्य भाषितम, अपन भगत के वचन के सत्य करे के लेल भगवान खंभे के फाड़ि के नरसिंह रूप धारण कऽ के प्रकट भऽ गेलै। बोल प्रेम से नरसिंह भगवान की जय हो। भयंकर युद्ध भेलनि दुनू गोटे के, और खेल खेल में महाराज ब्रह्मा जी के समस्त वरदान के सत्य करैत भगवान ओकर वध कऽ देलखिन हँ। कराल द्रंष्टम करवाल चंचल छोरांत जिह्वम भ्रुकुटी मुखोलबनम। भयंकर भगवान के शरीर छनि। अब भगवान के ततेक क्रोध आबि गेलै, हिरण्यकश्यप के वध केला के बादो भगवान के जे कोप छनि से शांत नहि भेलनि। भयंकर ज्वाला मुँह से अग्नि के प्रकट हेबऽ लगलनि। और देखलखिन ताहिमे सबसे पहिले जहन नंबर से नंबर लगा के देवता सब कहबै तऽ और क्रोध बढ़ि गेलै। एते दिन हमर प्रहलाद जी महाराज पर मे एतेक रास अत्याचार भेल, एकोटा नहि एला। और आइ देखै छी महाराज सब नंबर लगा के आबि रहल छै तऽ स्तुति करै लए जे मुखिया जी आयल छथिन तऽ कोनो ने कोनो ट्रांजेक्शन पर साइन कराइए लेब। ओना नहि, चला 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 सब गोटे वरदान मांगब, वरदान वरदान। ओना कतौ की ओने अहूँ वरदान। भगवान के क्रोध बढ़ि गेलनि, सब देवता पर आ गेल। ब्रह्मा जी के भेलनि जे हम तऽ बेटा छियै, हमर करी। ब्रह्मा जी पर और तमसा गेलखिन जे हिनके तऽ लेसल छियै ओ राकस ककर हिनके, कियाकि इएह देने रहथिन वरदान, नहि दिन में मरी, नहि राति में, नहि ऊपर नहि नीचा। वरदान दै कला में देवता सब सोचऽ नहि लगै छथिन, जहाँ कि मुँह मिठू केलहुँ बस। भगवान लग में जखन केओ पहुँचै छथिन, ठोकि कऽ बजा कऽ बड़ा ढंग से भगवान परीक्षा लऽ कऽ जे एकरा जे हम वरदान देबै, एकरा जे कोनो पावर देबै, ताहिसँ समाजके कष्ट नहि हो। और देवता सब ई नहि सोचै छथिन, देवताके तऽ बस भऽ गेलै, हुनकर प्रशंसा भेलनि, जे लेबऽ से लए। ब्रह्मा जी देखलखिन जखन हमर सब टा सिद्धांत फेल भऽ रहल है, तऽ सोचै छथि कि लक्ष्मी जी के बजा कऽ। तुरंत महाराज विमान पठेलखिन और श्रीमती श्रीदेवी जी एलखिन। श्री मने लक्ष्मी जी, श्रीदेवी लक्ष्मी महारानी के नाम छै। लक्ष्मी जी एलखिन एकदम खूब बढ़िया जकाँ श्रृंगार कऽ के, स्वामी लगमे जा रहल छियै हम। स्वामी जी के जे उग्र रूप देखलखिन तऽ लक्ष्मी जी एकटा पैर एतऽ, दोसर पैर वापस वैकुंठ। कहलखिन आइ जे हम जायब से जे हम एते मेकअप केने छी ओ काजक नहि रहत, आइ हम नहि जायब। एहन उग्र रूप आइ तक बर के नहि देखलियै ने। तऽ कहियो कहियो अपन पावर में अयबाक चाही बर सबके, ई नहि जे सब दिन एके सब धान 22 पेसरी पर नहि काज चलाबी। कहियो कहियो, अब सब दिन नहीं, सब दिन करब धान तऽ कुदैल। कहियो कहियो भगवान उग्र रूप देखलखिन तऽ लक्ष्मी जी वापस चलि गेलखिन। ब्रह्मा जी प्रहलाद जी से प्रार्थना केलखिन, प्रहलाद जी अहीं के रक्षा करे लो भगवान एलखिन है ना। तो प्रहलादम प्रेषयामास ब्रह्मावस्थित मंतिके। अब प्रहलाद जी महाराज जी भगवान लग में विदा भेले, प्रेम गद गद आवाचा। प्रहलाद जी सोचै छथिन जखन एहन एहन इंद्रादिक देवगण ब्रह्मादिक देवगण जे सात्विक भाव से संपन्न छथि, हुनकर स्तुति सुनि के जखन भगवान प्रसन्न नहीं भेला, तो हम तो ऑलरेडी राक्षस के वंश में जन्म लेने छी, राक्षसी शरीर हमर है, हमर भाव बढ़िया नहीं है, हम पामर छी, पतित छी, हमर वाणी के सुनि के ठाकुर जी केना प्रसन्न हेथिन। ब्रह्मादय सुरगणा मुनयोत सिद्धा सत्वैकतान मतयो बचसाम प्रवाहे नाराधितुम पुरुगुणैरधुनापि विप्रुः किम तोष्टुमर्हति समय हरिरुग्र जाते। भगवान हमरा पर केना प्रसन्न हेथिन, हम तो घोर असुर जाति में उत्पन्न भेल छी, लेकिन हमरा एकटा विश्वास है जे भगवान हाथी पर संतुष्ट भ सकै छै तो हमरो पर जरूर संतुष्ट हेता। कियाकि 8टा गुण से संपन्न भेला के बादो यदि ब्राह्मण में भक्ति नहीं छै तो भगवान के अधिकारी नहीं छै। और हाथी में कोनो गुण नहीं रहे, एकटा गुण रहे जो भगवान के शरण में एलखिन। नारायण अखिल गुरु भगवान नमस्ते। भगवान के शरण में गेलखिन और कहलखिन सरकार हम अहाँ के शरण में छी, अब चाहे हमर हमर जान बचावी या चाहे डुबावी, पकड़ लो हाथ बनवारी नहीं तो हम डूब जाएंगे। और भगवान ओहि हाथी के रक्षा करे के लेल ओहि गरुड़ पर आरूढ़ भऽ गेलखिन। जकर कियो जगत में नहीं छै तकर रक्षक भगवान छथिन। सुनीरी सखी निर्बल के बलराम। आइ प्रहलाद जी महाराज कहै छथिन जे ओ भगवान की हमरा पर प्रसन्न हेथिन। नैवात्मनः प्रभुरयं निज लाभ पूर्णो मानम जनाद विदुषः करुणो प्रणीते। अरे जखन भगत के हृदय में भक्ति आबि जाइ छै तऽ भगवान ई नहि सोचै छथिन ओ के। भगति बंत अति नीचो प्राणी मोहि प्राण प्रिय असमम बानी। जिनकर साक्षात धर्म पत्नी लक्ष्मी जी, कोषाध्यक्ष कुबेर जी महाराज, इंद्र जी महाराज, ब्रह्मा जी, रुद्र जी सेवा करे वाला, और वो कर्माबाई के घर में जाके जखन खिचड़ी खाइ छै तऽ भगवान कहै छथिन कर्माबाई एहन स्वाद तऽ हमरा बैकुंठो में नहीं भेटैया। विदुरानी काकी के हाथ से जखन ओ केरा के छिलका खेले तऽ कहलखिन काकी एहन स्वाद तऽ अमृतो में नहीं हेतै जे हमरा अहाँ खुआ रहल छी। जखन ओ सबरी के हाथ से बेर खेलखिन तऽ कहलखिन मैया हमर माँ कौशल्या जे खुआबै छलै तहिना हमरा स्वाद लागि रहल। अहाँ सोचियो जे एहिसँ पैघ दयालु कृपालु एहि जगतमे के भऽ सकै छै। यद यज्जनो भगवते विदधीत मानम, केहनो दुर्गुण रहै छै जीव के हृदय में, लेकिन जखन ओ भगवान के शरण में जाइ छै तऽ ओकरा ओ दुर्गुण के सद्गुण बना दै छै। हे नाथ, हम अहाँके की भक्ति करी, हम अहाँके केना के उपकार करी, हमरा लगमे किछु नहि, हम अत्यंत नीच छी, पतित छी। भगवान दौड़ गेलखिन आ दौड़ के भगवान प्रहलाद जी के कोरा में लऽ के बैस गेलथि सिंहासन पर। और जेना गाय अपन बच्चा के चाटे छै तेना जी लऽ के चाटि के दुलार करऽ लगलखिन, कियाकि भगवान अखन सिंह रूप धारण कऽ केलखिन ने, नर सिंह, तऽ सिंह केना के दुलार करते, जी लऽ के। भगवान जी लऽ के चाटऽ लगलखिन, मानू जेना गाय के जेना बच्चा होइ छै, ओकरा देह में कतेक दुर्गुण रहै छै, लेकिन ओ my ई नहि सोचै छै जे हमर बच्चा के देह में जे लागल गंदगी है, हम जे जीह लऽ के चटबै तऽ हमरा सबटा पेट में चलि जायत। माय बाप कखनो ई नहि सोचै छै जे हमर बेटा के देह में जे लागल थाल है, गंदगी है, पैखाना है, से हमरा साड़ी में लागि जायत कि हमरा देह में लागि जायत। ओकरा कोरा से उठबै छै, ओकरा मान दान करै छै, स्नेह दै छै। हम अहाँ कहै छी हमरा स्नेह प्रेम नहि देलक माय बाप, तऽ अहाँ सोचियौ यदि अहाँ 5 वर्षक रहल हैब ताहि दिन के देने हैत अहाँके स्नेह और प्रेम। 5 वर्ष तक यदि अहाँके मान दान, 10 वर्ष तक जाबे अहाँके ज्ञान नहि भेल तऽ वएह माय बाप, वएह भगवान। ताहि दुआरे भगवान के ऋण से, माय बाप के ऋण से व्यक्ति उऋण नहि भऽ सके। हे श्याम सुंदर कन्हैया, हमरा क्षमा कऽ दिअ, हम घोर असुर छी। भगवान हृदय से लगा कहलखिन प्रहलाद जी, अहाँ सनक भगत एहि जगत में नहि भऽ सकै। तैं देलखिन है जे भक्ति में जतेक धैर्य प्रहलाद जी के छनि ओते धैर्य ककरो नहि भऽ सकै। एतेक दुख भेलाक बादो जीवन में कहियो भगवान से ऑब्जेक्शन नहि केलखिन जे हमरा एतेक कष्ट देलहुँ, अहाँके भक्ति केलहुँ तऽ हमरा अपना पिते से कष्ट देलहुँ अहाँ। और जखन भगवान प्रसन्न भेलखिन कहलखिन मांगू की ले, तऽ कहलखिन बस एकटा वरदान दिअ जहाँ से कहियो मांगे के मोन नहीं हो। यदि राशीष में कामान वरांस्तम वरदर्श भ कामानाम हृद सनड़ो हम भव तस्तु वृणे वरम। हमरा कोनो चीज नहीं चाहिए। भगवान कहलखिन तहियो किछु मांगि लिअ। तऽ कहलखिन नरसिंह पुराण के वाक्य छियै जे सुना रहल छी अहाँके हम। नरसिंह पुराण में कहै छथिन प्रहलाद जी, हमर पिताजी जे हमरा कष्ट देलथि तकर दोख हुनका नहि लागल। हमर पिताजी जे हमरा कष्ट देलथि ताहिके लेल हुनका नरक नहि जाय पड़े, ई हमरा आशीर्वाद दिअ। कियाकि पिता के सब अधिकार छनि अपना संतान के लेल। जे अहाँके सृजन कऽ सकैए ओ अहाँके सब किछु कऽ सकैए। जे कुम्हार घैला के निर्माण करै छै ओकरा बाजार में जाके बेचो सकैए, मोन हेतै तऽ फोड़ियो सकैए, ओहिके लेल ओकरा केओ किछु नहि कहि सकैए। हमर पिताके कोनो भी पाप नहि लागै। भगवान कहलखिन केहन बात करै छी। पुत्रवती जुबती जग सोई, पुत्रवती जुबती जग सोई, रघुपति भगति जासु सुत होई, रघुपति भगति जासु सुत होई, पुत्रवती जुबती जग सोई, पुत्रवती जुबती जग सोई, जासु रघुपति भगति जासु सुत होई, रघुपति भगति जासु सुत होई। अहाँ सनक भक्त जय कुल में जन्म लै छै, त्रिसप्त भी पिता पोता पितृ भी सहते नघ, ओहि कुल के 21 पीढ़ी हमर धाम के प्राप्ति करत। और नारद पुराण में तो भोला बाबा पार्वती मैया से कहै छथिन कुल कोटिम समुद्धृत्य यस्मिन कुले वैष्णवा, जे कुलमे एकटा वैष्णव जन्म लै छै ओहि कुलके करोड़ों पीढ़ी भगवानके धामके प्राप्ति करै छै। ओ जननी पवित्र भऽ जाइ छै तऽ कुल पवित्र भऽ जाइ छै, ओ वसुंधरा पवित्र भऽ, कुलम पवित्रम जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवती च तेन। ओहि गामक भाग्य छै जो गाममे एहन नीक लोक जन्म लेलथि। प्रहलाद जी महाराज के भगवान वएह गद्दी पर विराजमान केलखिन हँ और हिरण कश्यप के भगवत धाम देलखिन हँ। प्रहलाद जी महाराज के नाम अमर भऽ गेलनि, तैं भोरे भोर प्रहलाद जी के नाम लेल जाइ छै। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश शुक शौनक भीष्म दालभ्यान रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादि पुण्यानिमान परम भागवतान नमः। भोरे भोर जे प्रणाम कयल जाइ छनि महात्मा सबके तऽ सबसँ पहिलुक नंबर प्रहलादे जी के नाम छै। प्रहलाद जी महात्मा के भऽ सके। प्रहलाद जी जेहने अपने भेलै तेहने बेटा भेलखिन विरोचन, आ विरोचन जेहने अपने भेलै तेहने पुत्र भेलखिन राजा बलि, जिनका समय में दुर्वासा जी के द्वारा श्राप लागि गेलनि देवराज इंद्र के, भगवान के माला प्रसाद के अपमान कऽ देलखिन। भगवानक देल जे वस्तु छनि ओकर अपमान नहि करी। मंदिर जाय फूल ली, ओकरा सरिया के राखी, ओकरा पवित्र जगह पर में फेर विसर्जन करी। बेलपत्र प्राप्त भेल, माला प्राप्त, जे किछु प्राप्त भेल ओकर आदर करी, कियाकि प्रसादे सर्व दुःखानाम हानि रस्योपजायते। प्रसाद में सामर्थ्य छै जे अहाँके सब दुख दूर कऽ सकैए। देवराजेंद्र के अभिमान एलनि जे अपन गर्दन के माला हमरा देला, ओ तुरंत निकालि कऽ राखि देलखिन। दुर्वासा जी कहलखिन अभिमान आबि गेल अहाँके, ई अहाँके स्वर्गक लक्ष्मी नष्ट भऽ जायत, लुप्त भऽ जायत। लक्ष्मी जी लुप्त भऽ गेलखिन, समुद्र में जाके विराजमान भऽ गेलखिन। और जखन देवता परास्त भेला तऽ भगवान के शरण में, तऽ भगवान कहलखिन समुद्र मंथन के तैयारी करू, सबके विदित है समुद्र मंथन भेलै। मंदराचल पर्वत, बासुकी नाग के मथानी, देवता दानव दुनू पक्ष रस्सी खींचनाइ प्रारंभ केलखिन। भगवान कच्छप रूप धारण कऽ के पर्वत के पहिले उठेला। 14टा दिव्य रत्न प्रकट भेलै हँ, ओहिसँ कालकूट जहर प्रकट भेलै तऽ भोला बाबा ओकरा धारण कऽ के नीलकंठ कहेला। बोली प्रेम से नीलकंठ भगवान की जय। अप्सरा, ऐरावत हाथी, उच्च श्रवा घोड़ा, चंद्रमा, लक्ष्मी जी, वारुणी, मधुरा, अनेक प्रकार के दिव्य रत्न सब प्रकट, कौस्तुभ मणि प्रकट भेलखिन हँ, गुरीच गाछ प्रकट भेले हैं। यहाँ अमृत के बूंद से पानक गाछ के सेहो उत्पत्ति छै, तैं पान में अमृत तत्व छै। पान खेबाक चाही, पान खाय में कोनो दोष नहीं छै, पान खेला से व्रत भंग नहीं होइ छै। यद्यपि एकादशी में लोग वर्जित करै छै, लेकिन पान के बड़ा महत्व छै महाराज। और अपन मिथिला के तऽ अभिमान है पान और मखान, स्वाभिमान है, गौरव है। ये भगवानो जखन एलै तऽ हुनकर स्वागत पान और मखान से कयल गेलै हुनकर। की होली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। लक्ष्मी जी प्रकट भेलखिन, नारायण के स्वीकार केलखिन। धन्वंतरी भगवान अमृत लऽ कऽ प्रकट भेला, जाहिके लेल भयंकर देवासुर संग्राम भेलै। ओ अमृत भगवान बुझलखिन ये राक्षस सब सब सांप छै, सांप के दूध पियने और राक्षस के अमृत पियने बराबर है। अमृत देवता के पियलखिन। भगवान के नवग्रह मंडल पार्लियामेंट में विपक्षी पार्टी के सेहो दूटा सांसद के जरूरी रहे, ताहि दुआरे राहु केतु बना देलखिन भगवान नवग्रह में। अहाँ देखैत हेबै ई दूटा जे ग्रह छथिन से राक्षस छथिन ने, राहु और केतु। शुक्राचार्य गुरुवे जी छथिन, आ शनि तऽ शनिए छथि। ई नवग्रह में एहिमे 6टा छथिन अहाँके देवता के पक्ष में, 3टा छथिन राक्षस के पक्ष में, शुक्राचार्य और एहिमे राहु और केतु। तऽ विपक्षियो पार्टी के तऽ चाही स्थान, तखने ने चलतै शासन। आ सबटा जे पक्षे के भऽ जेतै तऽ केना चलतै? तो भगवान देवासुर संग्राम में राजा बलि के मौत भेलनि। शुक्राचार्य संजीवनी विद्या से जीवित केलथि हुनका, लेकिन राजा बलि तऽ बलि छिया। जखन ओ गुरु के सेवा करऽ लगलखिन तऽ अपन जतेक धन संपत्ति रहनि से गुरु के चरण में इनके राखि देलखिन। तन मन धन सब अर्पण सब कुछ है तेरा। गुरुजी प्रसन्न भऽ कऽ विश्वजित नामक यज्ञ करा कऽ ओहिसँ धनुष बाण प्रकट करा कऽ दिव्य रथ प्रकट करा कऽ ओहि पर विराजमान कऽ कऽ अभिषेक कऽ कऽ राजा बलि कहलखिन अहाँ दिग्विजय करे ले निकलू। तो त्रिभुवन पर फेर शासन हो गेल। अमृत पान केलाक बादो देवता सब पुनः बने बने भटकऽ लगला। तखन देवता सब एलखिन अपन माँ के शरण में। माँ के नाम छियनि अदिति। अदिति महारानी अपन पति के शरण में गेलथि कश्यप जी लगमे। तऽ कश्यप जी कहलखिन एकटा व्रत छै, अनुष्ठान छै, करबै? जी करबै। संतान के लेल की नहि कर, की नहि करबै? ओहि व्रत के नाम छियै पयो व्रत। फाल्गुन मास में परीब तिथि से लऽ कऽ द्वादशी तिथि तक ई व्रत कयल जाइ छै। ई 12 दिन का अनुष्ठान केला से जिनका संतानक जोग नहियो रहै छनि तिनको संतान भऽ जाइ छै। ई 12 दिन का अनुष्ठान छै फागुन मास में इजोरिया पक्ष में परीब से द्वादशी तक। अदिति मैया जाके अनुष्ठान केलखिन तो सामान्य बेटा के पूछे है, स्वयं जगत के स्वामी भगवाने बामन बन के प्रकट भऽ गेलखिन। बोले प्रेम से बामन भगवान जय जय हो। बामन भगवान भादव महीना के शुक्ल पक्ष द्वादशी तिथि के प्रकट भेलै। समस्त देवता सब एलखिन, भगवान के उपनयन संस्कार भेलनि। उपनयन संस्कार के उपरांत भगवान मेघडम्बर लेने, कमंडल लेने नर्मदा नदी के तट पर भृगुकच्छ क्षेत्र में राजा बलि के द्वार पर उपस्थित भला। तेरे द्वार खड़ा भगवान भगत भर दे रे जो, भगत भर दे रे जोरी, भगत भर दे रे जो, भगत भर दे रे जोरी। तेरे द्वार खड़ा भगवान भगत भर दे रे जो, भगत भर दे रे जोरी। तेरा होगा बड़ा एहसान, तेरा होगा बड़ा एहसान, कि जुग जुग तेरी रहेगी शान, भगत भर दे रे झोली, भगत भर दे रे झोली। तेरे द्वार खड़ा भगवान भगत भर दे रे झोली, भगत भर दे रे झोली। डोल रही है धरती सारी, डोला गगन है सारा, डोल उठी सारी धरती देख ले, डोला गगन है सारा। भीख मांगने आया तेरे दर, जगत का पालन हारा रे, जगत का पालन हारा। तू छोर सकल अभिमान, तू छोड़ सकल अभिमान, तू छोड़ सकल अभिमान, अमर कर ले रे अपना नाम, भगत भर दे रे झोली, भगत भर दे तट पर पहुँचै छथि। राजा बलि अद्भुत स्वागत केलखिन भगवान के। स्वागतम ते नमस्तुभ्यम ब्रह्मण किम करवाम ते। बड़ा स्वागत केलखिन भगवान के। अनेक प्रकार से भगवान के स्वागत केलखिन हैं और कहै छथिन ब्रह्मर्षि नाम तव साक्षान मन्ये त्वाम बपुर धर्म। आइ लगैए जेना हमरा द्वार पर साक्षात ब्रह्मर्षि के तेज प्रकट भऽ गेल हो। हम की करी जैसे अहाँके मन प्रसन्न हुए से हमरा कहू। भगवान कहलखिन पदानि त्रीणि दैत्येन्द्र संमितानि पदा मम। हमरा केवल 3 डेग भूमि दऽ दिअ। हम कनि एकटा जेना सिमरियामे लोक खोपड़ी बनबैए, कुटिया बनबैए, ओहने कुटिया बना कऽ हम बैस कऽ भजन करी। राजा बलि कहलखिन सरकार कोनो करोड़पति लगमे जाके केओ जाय चंदा मंगे लए कहे एकटा चौबन्नी दऽ दिअ, दैयो वाला के लाज हेतै जे महाराज ई तऽ हमर इज्जत पर पर नहि, ई चौबन्नी हमरा से मांगि रहल। हम राजा बलि छी, इस संसार के सर्वश्रेष्ठ दानी। राजा बलि के अभिमान आबि गेलै। सांसारिक जतेक क्रियाकलाप छै ताहिमे अभिमान आबि जाइ छै व्यक्ति के। भगवान ओहि अभिमाने के हरण करै लए गेलखिन। भक्ति में एकेटा चीज बाधक छै भगवान के प्राप्ति में, ओकर नाम छै अभिमान। अगर अभिमान नहीं हो तो तत्क्षण भगवान भेट जेता, लेकिन हमरा अहाँके अभिमान भऽ जाइए। राजा बलि कहै छथिन अहाँ मांगू तऽ हम अहाँके पूरा भूमंडल के राज्य दऽ दी, मांगी तऽ पूरा त्रिभुवन दऽ दी, की लेब से कहू। कहलखिन भगवान हम संतोषी ब्राह्मण छी, असंतुष्टाह दुजाह नष्टाह। जे असंतोषी ब्राह्मण होइ छै तो नष्ट भऽ जाइ छै, कियाकि बिनु संतोष न काम न साही, काम अचत सुख सब नेहु नाही। जीवन में कतबो भऽ जाय पर संतोष नहीं है तऽ अहाँके सुख नहीं भेटत। एकटा पंखा लग में बैसबे नहीं करब, आ मोन है 10टा पंखा चाही, 10टा पंखा, ओतौ बैस के ओहो सुख नहीं है, नहीं छै। एकटा लागल है आ तैयो मोन माहुर है, और लगते और लगते, ओहो जे हवा एतै तऽ पसीने छूटैत रहत, कियाकि मोन माहुर रहत। ताहि दुआरे संतुष्टि जीवन में आवश्यक छै। भगवान कहलखिन नहीं ना 3 डेग, 3 डेग संकल्प करऽ लगलखिन तऽ गुरुजी कहलखिन एस वैरोचनो साक्षान मन्ये त्वाम बपुरधरम। भगवान विष्णुरभ्य, ई साक्षात भगवान छिया, ई भगवान विष्णु छियै, ई अहाँके छल करे लेलथि हँ, हिनका दान नहीं करू। राजा बलि कहलखिन सरकार गुरुए के कृपा से तऽ भगवान भेटै छै, आ गुरु ककरा कहै छै? जे भगवान के प्राप्ति करा दे। आ जे भगवान के प्राप्ति नहीं करबै तऽ हरही शिष्य धन शोक न हरही, सो गुरु घोर नरक मह पड़े। खाली चेला के जतेक हेतै से खर्चा करायब, ओकरा जीवन में नहीं सत्संग, नहीं भक्ति, नहीं प्रेम। तऽ कहलखिन एहन गुरु सब नरक में चलि जाइ छथि, ओ तऽ नरक मह ठेलम ठेला। एहन अहाँ हमरा ज्ञान किया दऽ रहल छी? जखन साक्षात हमरा लगमे भगवान आबि गेला तऽ हमरा की चाही? हिनके देल वस्तु छियनि, हुनके दऽ रहल छियनि हम। त्वदीयम वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पितम। मंत्रो केहन छै देखियौ, भगवान के भोग लगा रहल छी, ओहिकला में मंत्र छै अहींक वस्तु अहाँके दऽ रहल छी हम अपन वस्तु अहाँके नहि दऽ रहल छी, कियाकि बचपन से मांगि मांगि के तऽ हम जमा केलहुँ अहीं से। कतऽसँ प्राप्त होइए हमरा अहाँके? भगवाने से प्राप्त होइए। जे इष्ट छै ओहि इष्ट से मांगि मांगि कऽ हम अहाँ प्राप्त करै छी। और तखन फेर अभिमान कतीक, जे दऽ सकै ओ छीनो सकैए, जे दऽ सकै छथि ओ छीनो सकै छथि। हिरण कश्यप के राज ऐश्वर्य के जोग रहनि तऽ 71 चतुर्जुगी तक शासन केलखिन। तऽ भगवाने के इच्छा रहनि जे एते दिन तक ओकरा भोग हो, आ जे दिन लेबाक रहनि ताहि दिन छाती के चीर के आंत तक निकालि लेलखिन। हम अहाँ जे भोजन करै छियै ने, आंते में जाके ने जमा होइ छै। आंत, दांत, आंत, जांत, ई 3टा चीज के बड महत्व छै। जांत, दांत, आंत। भगवान ओ आंतो तक निकालि लेलखिन, एकटा बुटी बुटी नहि रहल। ओ भेलनि जे बस के आंतो में नुका के रखने बा, किछो निकालि लेलखिन। तऽ भगवान दै छथिन सेहो नीक, लै छथिन सेहो नीक। भगवान शुक्राचार्य कहलखिन यदि अहाँ देबनि तऽ हम श्राप दऽ देब अहाँके। कहलखिन श्राप दिअ, कोनो बात नहि, भगवान तऽ नहि ने छोड़ता हमरा से। श्राप दऽ देलखिन, राजलक्ष्मी नष्ट भऽ जायत अहाँके। कएटा सिद्धांतो देलखिन, एते एते जगह पर झूठ बजलासँ कोनो दोष नहि छै। स्त्री सुनर्म विवाहे च वृत्त्यर्थे प्राण संकटे गो ब्राह्मणार्थे हिंसायाम नानृतम स्यात् जुगुप्सुतम। लेकिन कहलखिन नहि, हम झूठ नहि बाजब, हम नहीं असत्य संपातक पुंजा गिरी सम हो ही कोटिक गुंजा। और जाकि दान केलखिन तऽ भगवान के देह बढ़ऽ लगलनि। तदवामनम रूप वर्धदाद्भुतम हरे रणंतसु विक्रमस्य। एतेक नमहर भगवान के पैर भऽ गेलनि जे भगवान त्रिभुवन के 2 डेग में नहि पलेलखिन, 2 डेग में। तखन हम अहाँ केना कहै छी जे भगवान देरी कऽ देलखिन? अबेमे भगवान के घर में देर छै। जे 2 डेग में पूरा दुनिया के नेप सकै छथि वामन रूप धारण कऽ के, हुनका वैकुंठ से अहाँ एहिठमा आबे में कते काल लगतनि से हमरा कहू। एकर अर्थ छै जे हमर सबके प्रार्थना में कमजोरी है, कमी है, हुनका में कोनो कमी नहीं छै, हुनका में कोनो कमी नहीं छै। तैं भगवान के घर में नहि देर आ नहि अंधेर, ई दुनू चीज में से किछु नहीं छै। तो हम गीत सुन लेलिए, आना है तो आ द्वार पे कुछ देर नहीं है, अब भगवान के घर देर है अंधेर नहीं है। तो फिल्मी डायलॉग सब सेट कऽ जाइ छै लोक के माइंड में। हाँ, शास्त्र पुराण भले याद नहीं रहो, लेकिन यदि फिल्म में कोनो गप एतै वो दिमाग में सेट रहते। भगवान के घर देर है अंधेर, भगवान घर में देरी के हेतन से कहू। तो द्रौपदी महारानी के स्तुति करे में देरी लागि गेलै, ताहि दुआरे भगवान देरी से गेलखिन। भगवान के घर में देरी नहीं छै आ नहि भगवान घर अंधेर छै। भगवान 2 डेग में पूरा भूमि के नहि, पूरा भूमंडल विश्व के नापि लेलखिन हेँ। तेसर डेग कतऽ दिए राजा बलि कहू? कहलखिन सरकार हमर भाग्य जहाँ के दर्शन भऽ रहल है, जे रूप के दर्शन ऋषि मुनि महात्मा नहीं करे छथि, गुरु कृपा से हमरा प्राप्त भऽ गेल। सरकार तेसर डेग एतऽ दियौ। जिन चरणन से निकसी सुरसरी शंकर जटा समाई, जे चरण से गंगा निकलखिन तऽ पूरा त्रिभुवन के पवित्र कऽ देलखिन, आए जो चरण हमरा मस्तक पर पड़ते, जे चरण के चरण पादुका भरत भैया लऽ जाके कृतार्थ भऽ गेलै, जे चरण के धो के केवट पवित्र भऽ गेलै, जे चरण के प्राप्त कऽ के अहिल्या उद्धार भऽ गेलै, जे चरण के प्राप्त कऽ के दंडक वन पवित्र भऽ गेलै, जे चरण के दर्शन कऽ के मारीच राक्षस पवित्र भऽ गेलै, आइ ओ चरण हमरा मस्तक पर पड़त, सरकार हम कते पवित्र हैब से कहू, हम ओ चरण कनि मस्तक पर दियौ। तऽ भगवान भगत भक्ति के बस में बना गेला। भगवान भगवान गुलाम भऽ गेला राजा बलि के। संपत्ति तऽ छीन के दऽ देलखिन इंद्र के, लेकिन ताहि से 100 गुना संपत्ति दऽ देलखिन राजा बलि। स्वर्ग से बेसी संपत्ति छै सुतल लोक में, आ सुतल लोक के राजा बना देलखिन राजा बलि के। 7 गो चिरंजीवी में जगह दऽ देलखिन, सप्त चिरंजीवी में कहियो मरि नहीं सकै छी। अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश्च विभीषणः कृपः परशुरामश्च सप्ते ते चिरजीविनः। राजा बलि के मुख्य द्वार पर भगवान हरदम रहै छै, जकर वर्णन एलै। अंगद कहलखिन रावण के, रावण कहलखिन तू हमरा चिन्है छ, हम रावण छी? कहलखिन हाँ चिन्है छी अहाँके। एक बेर अहाँ गेल रहियै सुतल लोक राजा बलि के एहिठमा युद्ध करे लए, तऽ अहाँ गेल रहियै आ राजा बलि के बेटा सब मारि के अहाँके घोड़ा संगे बान्हि देने रहै, याद है? आ छरपिटा दै छलै आबि कऽ। कहलखिन हाँ मोन है। आ तखन अहाँ गेलियै मुख्य गेट पर मे मारि करे लए, तऽ भगवान एक औंठा से मारले तऽ लंका मे आबि कऽ खसलहुँ। भगवान रहथिन मुख्य द्वार पर मे, भगवान मारलखिन लात तऽ सीधे लंका मे जाके खसलै रावण। रावण बुझि गेलै नहि ई छोरा छौ छोट, लेकिन एकरा सब आइडिया छै, बायोडाटा सब छै। तखन ओ जान पहचान बढ़बऽ लगलै, अहाँ ककर बेटा छी? तऽ बाली के बेटा जे, तहन तहन हमर मित्रे के बेटा छी। बाबूजी ठीक छै, की हाल चाल छै ने, सब बुझल छै रावण के। अंगद कहलखिन हँ एकदम ठीक छै। 10 दिन का बाद दुनू गोटे के भेंट घाट एके ठाम भऽ जायत। 10 दिन का बाद, क्या दिन का बाद? 10 दिन का बाद रावण 10 दिन, जे दिन भगवान सेतु बंद सेतु के निर्माण केलखिन ताहिसँ 10 दिन जीले ओ, कियाकि रावण के श्राप रहे जे दिन ओ 10 मुंह से एके बेर बाजि देथिन तकर 10म दिन हुनकर मृत्यु हेतनि। बांध्यो बन निधि नीर निधि, ई जे दोहा छै, अरे पुल का निर्माण कर दिया, 10म दिन मृत्यु। तैं अंगद कहलखिन बेसी दिन नहि, 10वें दिन हमर बाबूजी अहाँके भेंट हेता आ दुनू गोटे खूब नीक गप सप कऽ ले, कियाकि हमर बाबूजी गेलखिन अहूँ जेबै, गप यदि नहि मानबै तऽ तखन तऽ भेबे केलै नाश। आइ राजा बलि भगवान के चरण प्रक्षालन केलथि। हुनकर पत्नी विंध्यावली आरती केलखिन हेँ। हिनके बेटी रत्नमाला छथिन जे पूतना बनि कऽ भगवान के सेवा करे लए आयल रहथिन। रत्नमाला राजा बलि के बेटी। एहि जन्म उद्धार नहि भेलनि, ओहि जन्म उद्धार भेलनि। तऽ भगवान एहि तरहे अनेक रूप धारण कऽ के भगत हेतु प्रभु धरहि शरीरा, भगवान भक्ते के कल्याण करे के लेल बार बार जन्म लै छै। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, हरि बोल। हरि बोल। ये नाम बड़ा अनमोल रे, ये नाम बड़ा अनमोल रे, ये जीवन बड़ा अनमोल रे, ये जीवन बड़ा अनमोल रे, अपनी वाणी में अमृत घोल रे, अपनी वाणी में अमृत घोल। कैसे राधा जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा नट नागर नवल छैल रसिया, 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 प्यारो कान्हा है मेरो मन बसिया, ओ प्यारो कान्हा है मेरो मन बसिया, करे जमुना के, करे जमुना के, करे जमुना के तट पे किलोल, जय जय राधा जय जय राधा रमन हरि बोल, बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। एहि तरह भगवान अनेक अनेक रूप धारण कऽ के प्रकट होइ छथि धरती पर में, अपन भगत के रक्षा करै छथि। आगू मनवंतर में भगवान मत्स्य रूप धारण कऽ के राजा सत्यव्रत के रक्षा केलखिन। शंखासुर नामक राक्षस के भगवान वध केलथि। हयग्रीव रूप धारण कऽ के हयग्रीव नामक राक्षस के वध केलथि। मनवंतरानि सर्वाणि त्वयोक्तानि श्रुतानि में राजा परीक्षित कहै छथिन, हे भगवान, हम अहाँके मुखारबिंद से अनेक मनवंतर और अनेक प्रकार के भगवान के अवतार चरित्र वर्णन श्रवण केलहुँ हम, लेकिन आब हमर इच्छा है जे हमरा मनु जी महाराज के जे वंश चरित्र छनि, सूर्य वंश और चंद्र वंश, ओ कथा सुना दिया, हमरा विस्तार से कनि सुना दिया। पृष्ठ प्रोवाच भगवान शुकः परम धर्मविद तखन धर्म के मर्मज्ञ भगवान सुखदेव जी महाराज राजा परीक्षित के कथा सुनाबऽ लगलखिन और कहै छथिन, हे परीक्षित, यदि हम 100 वर्ष तक बैसल रही कथा सुनाबै के लेल तो सूर्य वंश और चंद्र वंशक कथा विश्राम नहीं ले, पूर्ण नहीं है। एते भगवानक कथा छै। सूर्य वंश और चंद्र वंश में 100 वर्ष लागि जायत तो सोचियो भगवानक कथा में कते दिन लागत। तैं हम जेना के सुनाबै छी तेना के अहाँ सुनू। व्यास समास दृष्टि से कथा सुनायल जाइ छै। कोनो कथा के विस्तार भऽ गेल, कोनो कथा संक्षिप्त भऽ गेल। ताहिमे लाइव टेलीकास्ट के माध्यम से कथा प्राय 3 साल 2 साल 2.5 साल से तऽ चलै छै। और जतेक अहाँ एतऽ नहि बैसै छी ताहिसँ बेसी संख्यामे लोक लाइव टेलीकास्ट के माध्यम से सुनि लै छथिन। 5,000 10,000 एहि तरह लोक कथा सुनै छथिन डेली। आ ओ तऽ हरेक जगह कथा सुनै छथिन। तऽ ताहि दुआरे कनि बदलि बदलि कऽ कथा चलैत रहै छै। जे एतऽ विस्तार भेल ओतऽ संक्षिप्त भेल, ओतऽ किछु नया भऽ गेल, एना एना कथा होइत रहै छै। तऽ परावरेशाम भूतानाम आत्मा यह पुरुषः परः। भगवान तऽ कण कण में छै, सबटा अवतार तऽ भगवाने के छियै। अहूँ अवतार भगवाने के, हमहूँ अवतार भगवाने के। हरेक चीज ईश्वर अंश जीव अविनाशी चेतन अमल सहज सुख राशि। जना आगक ढेरी से एक एक चिंगारी का कतौ डिबिया में लेसबे, कतौ दीप में लेसबे, कतौ घूर में लेसबे, लेकिन आगि तऽ एकेठमा से एलै। जेनरेटर चलि रहल छै, बड़का हेलोजन इम्हर, छोटकी भगजुगनी उम्हर, कतौ ललका, कतौ पियरका, कतौ किछु किछु, सब तरहक लागल रहै छै महाराज। लेकिन बिजली तऽ वएह छियै, स्रोत तऽ वएह जेनरेटर छियै। ठीक तहिना भगवान अनंत रूप धारण कऽ के धरती पर आबै छै। भगवान कहै छथिन जखन प्रलय काल छलै तखनो हम रही, प्रलय नहि रहे तखनो हम रही, सृष्टि रहे तखनो, सृष्टि नहि रहे तखनो, हरदम हम ही छी। अहमे वास में बागरे नान्यद यद सद सद परम पश्चादहम यदे तच्च यो वशिष्येत सोस्मि हम। जब सृष्टि नहीं थी तब भी मैं था, सृष्टि है तब भी मैं ही हूं, और सृष्टि नहीं रहेगी फिर भी मैं ही रहूंगा। जना बर्बरीक से जाके जखन पांचों पांडव पुछलखिन जे महाभारत के असली योद्धा के, तो कहलखिन श्री कृष्ण। कियाकि बर्बरीक जी कहलखिन हम तो देखलियन केवल हुनके चारू दिस दौड़े, और तो क्यों रहबे नहीं करे महाराज। तो भगवाने सबटा कऽ रहल छथिन। हमरा अहाँके अपना लगैया ई बात। आध्यात्म रामायण के जे श्लोक छै तकरे ट्रांसलेट केलखिन गोस्वामी बाबा। आध्यात्म रामायण पढ़ियो, ओहिमे कहै छथिन कौशल्या महारानी भगवान से जे ने अहाँ चलै छी, ने अहाँ देखै छी, ने अहाँ सुनै छी, ने अहाँ बाजै छी, लेकिन अहीं टा चलै छी, अहीं टा सुनै छी, अहीं टा देखै छी, अहीं टा खाइ छी, सबकिछु अहीं करै छियै। ओकरे ट्रांसलेट छियै महाराज जे बिनु पद चले सुने बिनु काना, कर बिनु कर्म करे विधि नाना, आनन रहित सकल रस भोगी, बिनु बानी बकता बड़ जोगी। अहीं सब काज करै छी महाराज, आ देखे तऽ केओ नहि छै, लेकिन कऽ तऽ रहल छथिन वएह सब। करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है। हाँ? ओ निमित्तोपादान कारक छथिन, ओ सब चीज वएह छथिन महाराज। ओ कुम्हारो वएह छथिन, माटिो वएह छथिन, घैला बनते ओहो वएह छथिन, चक्की जे चलि रहल छै सेहो वएह छथिन, ओ बेंत पकड़ि कऽ चलबै वाला ओहो वएह छथिन, सब किछु वएह छथिन। फेर हमरा अहाँके कथीके अभिमान जे हम कऽ रहल छी, हम कऽ रहल छी, हम कऽ रहल छी। अहाँसँ करायल जा रहल है। अर्जुन के भगवान सौभाग्य देलखिन, क्या भगवान नहि कऽ सकै छलथि? ओहिसँ तऽ भगवान के नाम जस और बढ़ि जेतनि, महाभारत में एके दिन में चक्र चला देथिन। लेकिन अर्जुन के भगवान गौरव देलखिन, प्रतिष्ठा देलखिन। तऽ एना हमरो अहाँके प्रतिष्ठा दऽ रहल छथि जे हम अहाँ भागवत करा रहल छी, या भागवत कऽ रहल छी, या भागवत सुनि रहल छी, कि हमरा अहाँके गौरव दऽ रहल छथि। हम कोनो लायक नहि छी, लेकिन भगवान लायक बना रहल छथि हमरा। अस्तित्व की छै हमर अहाँके? तो भगवान सबसे पहले ब्रह्मा जी के प्रकट केलथि। ब्रह्मा जी के बेटा मरीच ऋषि, मरीच ऋषि के बेटा कश्यप जी, कश्यप जी के बेटा मनु जी महाराज, कश्यप जी के बेटा सूर्य भगवान, राधे सूर्य भगवान के बेटा मनु जी महाराज, मनु जी के पत्नी के नाम श्रद्धा देवी। संतान का अभाव, गुरुदेव के शरण में गेलथि, वशिष्ठ जी के शरण में। वो कहलखिन मित्रा वरुण नामक यज्ञ करू। यज्ञ केला, महारानी के इच्छा छनि हमरा बेटी हुए आ महाराज के इच्छा छनि हमरा बेटा हुए। बात ककर मानल जेतै से कहू। अहीं सबसे पूछै छी, बात किनकर मानल जाय? महाराज के इच्छा छनि जे बेटा है, राज संचालन दऽ देबै ओकरा हाथमे। महारानी चलि गेलखिन, रातिमे जाकऽ ततेक सेवा कऽ देलखिन पंडीजी सबके, जे दक्षिणा हुनका यज्ञ के बाद भेटतनि से पहिले दऽ देलखिन हाथमे। और टका धर्म टका कर्म टका ही परमम तब, टके तऽ कमाल छै महाराज। पंडीजी सब कहलखिन अहाँ निश्चिंत रहू, अहीं टा के बात हेतै। महारानी आबि गेलखिन हमरा लगमे एतेक दूर से, तो की भेलै तऽ संकल्प केलखिन बेटी भऽ गेलै। आ महाराज कनैत कनैत गेलथि गुरुजी लग, सरकार ई केना भऽ गेल? भगवान किमिदम जातम कर्म भो ब्रह्मवादी नाम, अहाँ तऽ सत्यवादी छी, अहाँके वचन असत्य केना भऽ गेल? कहलखिन एहिमे हमर दोख नहि, एहिमे ई सबटा टका के कमाल छी, सब टका का कमाल है। महारानी जी दक्षिणा ततेक दऽ देलखिन, ब्राह्मण सबको संकल्प में जोड़ि देलखिन। ओहि बेटी के नाम राखल गेल इला। लेकिन जखन बड कनलखिन राजा तऽ गुरुजी तपस्या के द्वारा, तपबल के द्वारा भगवान कृपा से बेटी के बेटा बना देलखिन वशिष्ठ जी। वशिष्ठ जी तऽ स्वयं द्वितीय ब्रह्मा छथि। आब ओ जखन सुद्युम्न नाम राखल गेलनि, गेलथि शिकार खेलाय के लेल। एकदा धनुरुद्यम्य एकदा सौ एकदा महाराज विचरण मृगयाम बने, सिंधु सौवीर के सौवीर देश के घोड़ा पर चढ़ के गेला शिकार खेलाय के लेल। इलावर्त नामक क्षेत्र में प्रवेश केलथि, हिमालय के कात में छै ओ जंगल में प्रवेश करैत धरि फेर से भऽ गेला स्त्री। ई तऽ बच्चा में भेल रहे तऽ बेटी, आब तऽ नमहर में भेला, घोड़ा घोड़ी भऽ गेलै, सेना सब सब स्त्री, मंत्री सब स्त्री, अब सब एक दोसर के मुंह तकै छथिन। आ वएह घुमैत घुमैत चंद्रमा के बेटा से प्रेम भेलनि तऽ अपनो बेटा भऽ गेलै, ओकरे नाम छै पुरुरवा, जतऽ से चंद्रवंश प्रारंभ भेलै। परीक्षित जी प्रश्न केलखिन, कथम एवं गुणो देश केन वा भगवन कृतः? आइ तक तऽ नहि सुनने रहियै जे एहन जंगल जतऽ जाइत देरी पुरुष स्त्री भऽ जेतै। कहलखिन यौ भोला बाबा और पार्वती मैया के कारण ई सब भऽ गेलै। पार्वती मैया के सब दिन मन में कष्ट रहै छै कि भोला बाबा हमरा समय नहि दै छै, कियाकि भोला बाबा के डिपार्टमेंट बड नमहर छै। छोट मोट डिपार्टमेंट रहितै तऽ चलू भाई चलि जेतै। ई मल्टी टैलेंटेड छथिन, ई सब चीज हिनका भार दऽ देने छथिन भगवान, तऽ किया देथिन पार्वती जी के समय? पार्वती जी रुसि रहलखिन, रुसि के नैहर पड़ा गेलखिन। भोला बाबा गेलै तऽ मनबै के लेल, तऽ कहलखिन एहि शर्त पर अहाँ संगे जायब तऽ हमरा समय देबह, एकांत समय, इहो नहि जे भूतबा प्रेतबा सब घुमैत रहत, सबसँ हटि कऽ एहन घर बना के देने छी जाहिमे 14 टा गेटे छै, चारू दिस केबाड़ एकोटा नहि छै। आ केओ एक बेर हुलकी देलक, केओ दू बेर हुलकी देलक। अहाँ लए रोटी बनबै लए जाइ छी, हम इम्हर रोटी बनबैत रहै छी, बेलैत बेलैत थाकि जाइ छी, पाछूसँ सब उत्पा खा कऽ चलि जाइ छै। एक दर्जन रहू तखन ने, एतऽ तऽ असंख्य भूत प्रेत पोसने छी हम। बाबा मैया जब बैस कऽ गप करै लए बैसै छथि, एकटा खिड़की पर लटकल 5टा, एकटा चार पर लटकल, एकटा गेट लगबै, बाबा की गप करै छै? मैया के बड़ा कष्ट होइ छै। कहलखिन चलू एकटा जंगल एहन छै जे आइ तक ककरो पति नहि छै, ओतऽ जाकऽ दुनू गोटे खूब प्रेम से गप करब, चलू चलू। दुनू गोटे एलै आ बैस कऽ दुनू गोटे गप केनाइ चालू भेलै। ताबेमे सप्तऋषिगण एला कैलाश पर मे, सातो महात्मा भोला बाबा के देखलखिन अनुपस्थित, ध्यान कऽ के देखलखिन ओहि जंगल में बैसल बाबा, बस सातो महात्मा प्रकट भऽ गेलखिन। ओ जे 7टा महात्मा के देखलखिन पार्वती मैया, तो खाली बाबा दिस तकै छथिन। अहाँ कहने रहियै ने हमरा एकांत वाला, इएह एकांत छियै। भोला बाबा के भेलनि जे कहीं हमरा ई देखे देखे जरा के राख नहि कऽ दै। तत्क्षण हाथ में जल में लेलखिन और कहलखिन अजुका बाद जे कियो एहि जंगल में प्रवेश करते पुरुष से भऽ जेतै स्त्री। सातो बाबा भगला ओतऽ से सप्तऋषि। ओहि दिन से कियो जाइते नहि छलै ओहि जंगल में। लेकिन सुद्युम्न जी के तऽ नहि बुझल रहे, ये तऽ बर कन्या के चक्कर में भऽ गेल छै कमाल। आब अहाँ बुझि सकै छी दाम्पत्य जीवन केहन जीवन होइ छै। हाँ? दाम्पत्य जीवन बड़ा अद्भुत जीवन होइ छै, कहियो संतुष्ट नहि कऽ सकै छी, जस नहि देतै। ताहि दुआरे यदि पति सब जस चाहे छी तऽ बस एकटा काज सीख लिअ, जो आज्ञा सरकार। ई जाहि दिन से कहनाइ चालू कऽ देबै तऽ जस जस भऽ जायत। अहाँ जे कहबै सएह हेतै। हाथ जोड़ि लिअ। देवी भागवत में देलखिन है 11 करोड़ स्वर्ण मुद्रा के दाम छै एकटा स्त्री के। आब अहाँ सोचियौ कते महत्व छै। अहाँ एकटा बात गौर केलिए हैं, जयमाला जखन होइ छै तऽ गर्दन ककरा झुकबऽ पड़ै छै, कनिया के कि बर के? कनिया किया झुकतै, पहिले से छोट रहै छै, ओ तऽ कहै छै हमरा दही। आ बर के झुकबऽ पड़ै छै। जखन पहिलुके दिन झुकि गेलहुँ तऽ भरि जीवन झुकते रहू, उठू नहि, कियाकि उठबै तऽ झुका देत। लगाओ इमरे। ताहि दुआरे सुदुम जी महाराज स्त्री भऽ गेलथि, चंद्रमाके बेटा बुध से विवाह भेलनि। लेकिन जखन गुरुजी लगमे एलखिन, वशिष्ठ जी लगमे, तखन ओ महादेवके तपस्या कऽ के तुष्ट तस्मै स भगवान ऋषिये प्रियमावन। भोला बाबा कहलखिन देखियौ, एक बेर भगवान हिनका बेटी से बेटा बनेने छथिन, आब ई नहि भऽ सके। नहि सरकार, एक बेर कृपा करियौ। तऽ कहलखिन 6 महीना स्त्री रहतै, 6 महीना पुरुष रहता। ई अंत में परम पद के प्राप्ति केलखिन। देवी भागवत में तऽ देलखिन 5 बेर कथा सुनले तऽ बाद में पुरुष भऽ गेला। या वंश में आगू आबि कऽ राजा सरयाती भेला। मनु जी महाराज यमुना नदी के तट पर में बैस के तपस्या केलनि तऽ 10टा बेटा भेलनि, जाहिमे सरयाती के बेटी के नाम छनि सुकन्या, जिनका भूल चूक से च्यवन ऋषि के आँखि फूटि गेलनि। च्यवन ऋषि के संग विवाह करऽ पड़लनि हिनका। च्यवन ऋषि बूढ़ झुनकुट छथि और ई अत्यंत सुकुमारि छथि, लेकिन महान पतिव्रता, एतेक सेवा केलखिन जे सूर्य भगवान के बेटा अश्विनी कुमार आबि के हिनका जवान बना देलखिन च्यवन ऋषि के। और यह वंश में आगू आबि के राजा सरयाती के 3टा बेटा भेलनि, आनर्त, भूरिसेन, उत्तान बरही। या वंश में आगू आबि के रैवत, ककुदमी, हुनकर बेटी रेवती, जिनकर विवाह बलराम जी महाराज से भेलनि। राजा नभग, नभग के बेटा नाभाग, नाभाग के बेटा अम्बरीश जी महाराज, जे एकादशी व्रत के महान उपासक, भगवान के परम वैष्णव भक्त, जिनकर परीक्षा लेल दुर्वासा जी आयल रहथिन, तऽ दुर्वासा जी 14 भुवन बोआ गेला, केओ रक्षा नहि केलकै, सबके पता है कथा। अंत में हुनके शरण में एलखिन, तखन सुदर्शन चक्र शांत भेलखिन महाराज। अहो अनंत दासाना महत्वम दृष्ट मध्य में। यह वंश में आगू आबि के एकटा युवनाश्व नामक राजा भेला, जिनका अपना संतान नहीं रहे तो पुत्रेष्टि यज्ञ केलनि, तऽ जे प्रसाद पत्नी के देल जैतनि से प्रसाद अपने पाबि गेलखिन। घैला में जे जल राखल रहे अभिषिक्त कऽ के, अभिमंत्रित कऽ के, से राति में जे प्यास लगलनि तऽ उठा कऽ पी गेलखिन। भोर में पंडीजी सब एलनि यज्ञ करै लए तऽ देखलखिन घैले पार, घैला कतऽ गेलियो? यजमान कहलखिन सरकार राति में प्यास लागल तऽ हम पी लेलियै। कहलखिन बहुत बढ़िया काज केलहुँ, आब अपन पत्नी सबको सबके विदा करू गाम पर में, आब तऽ अहाँके अपने पेट से बच्चा है। तो सूर्य वंश में युवनाश्व राजा के अपना पेट से बच्चा भेलनि और चीर के जखन निकालल गेलै तऽ ओकर नाम राखल गेलै मानधाता। मानधाता के शासन कतऽ तक? सूर्य उदय से सूर्य अस्त तक मानधाता के शासन रहे। हिनकर 50टा बेटी के विवाह सौभरी नाम के महात्मा से भेल रहे। यह वंश में आगू आबि के भेलखिन राजा त्रिशंकु। त्रिशंकु के बेटा हरिश्चंद्र जी महाराज, जे महान सत्यवादी धर्मात्मा। श्रीमद् भागवत में तो बड़ा संक्षिप्त चर्चा छनि, देवी भागवत में विस्तार से चर्चा छनि जे कना विश्वामित्र जी सबटा संपत्ति लऽ लेलखिन, कना काशी में जाकर देह बेचलथि, कना डोम के घर में नौकरी केलथि, कना तारामती के ब्राह्मण के घर में सेवा करऽ पड़लनि, कना रोहित के सांप काटि लेलकनि, कना अंत में भगवान सबके उद्धार केलखिन, कृपा केलखिन। एतऽ तऽ बस एतनी कथा छै जे जखन संतान नहि रहनि तऽ वरुण देवता के यज्ञ केलथि, वरुण देवता प्रसन्न भऽ के रोहित सनक बेटा देलखिन, लेकिन शर्त राखि देलखिन जे ई बेटा बैल हमरा दऽ देब तखन। बेटे के बैल देबऽ पड़त, दोसर जीव के नहि। और से गैचियो लेलखिन। दुनिया बड़ा विचित्र छै महाराज, अपना स्वार्थ के लेल निरीह निर्दोष प्राणी के बलि तक दै लए लोग तैयार रहै छै। और यदि भगवती कहथिन अपन बलि दऽ दे हमरा, अपन बलि यदि मांगि लेथिन तऽ कहते एहन देवताके गोर लगै छियै ने, एहन देवता। यदि वएह देवी कहथिन जे बाघक बैल दे हमरा, सिंहक बैल दे, ई तऽ हमरे बैल दऽ देत। तऽ केहन के बलि दै छियै? जे निर्दोष छै, निरीह छै, सज्जन छै, अब्बल दुर्बल छै। बलि देबाक है तऽ अपन काम क्रोध लोभ मोह के दऽ दियौ, या बलि छियै महाराज। ओहि बेटा के चक्कर में महाराज हिनका जलोदर रोग भऽ गेलै और अंत में विश्वामित्र जी महाराज यज्ञ करा के हिनकर रक्षा केलखिन। अजगर्त के बेटा सुनह सेब के खरीद के ओ यज्ञ कयल गेलै। एहन सत्यवादी राजा हरिश्चंद्र जी भेला। हिनके वंश में राजा बाहुक, बाहुक के बेटा सगर भेलखिन। राजा सगर दूटा पत्नी, एकटा पत्नी कोख से 60,000 पुत्र, एकटा पत्नी कोख से असमंजस नामक बेटा। राजसु यज्ञ के घोड़ा इंद्र चोरा लेलखिन। 60,000 बेटा गेलखिन अन्वेषण करे ले। जमीन के खोदैत खोदैत कपिल मुनि के आश्रम पहुंच गेलखिन और ओतऽ जे गेला तो घोड़ा जे बान्हल रहे तऽ भेलै महात्मे जी पकड़ के रखने छथि, मारू महात्मा। से जे दौड़लखिन तऽ कपिल मुनि तकलखिन, सब जरि के राख भऽ गेल। आ ओ केना उद्धार हेतनि हुनकर? तऽ गंगा महारानी एती तखने उद्धार हैत। तऽ गंगा के आने में 5 पीढ़ी लागि गेलै। राजा सगर चलि गेलै, असमंजस चलि गेला, अंशुमान हुनकर पुत्र चलि गेला, हुनकर बेटा दिलीप चलि गेलै, हुनके बेटा भेलखिन भगीरथ। आ भगीरथ जी गंगा महारानी के प्रसन्न कऽ के अनलै, तैं भागीरथी गंगा कहल जाइ छै। बोले प्रेम से गंगा महारानी की जय हो। जिनका महादेव अपना मस्तक पर विराजमान केने छथि। गंगा जल के नित्य पान करबाक चाही। दृष्ट्वा जन्म सतम पापम, यदि गंगा के दर्शन भऽ गेल तऽ 100 जन्म पाप नष्ट भऽ गेल। दृष्ट्वा जन्म सतम पापम, और यदि आचमन केलहुँ तऽ 200 जन्मक पाप नष्ट भऽ गेल, और यदि स्नान कऽ लेलहुँ तऽ 1000 जन्मक पाप नष्ट भऽ जाइ छै। कते पुण्य छै से देखियौ। अगर देखो लेबनि तऽ गंगा गंगेति यो ब्रूयात योजना नाम सतैरपि। यदि 100 योजन दूर गंगा महारानी छथि और अहाँ कहलियै गंगा गंगा गंगा, तऽ गंगा महारानी जरूर अहाँके पवित्र कऽ देतै, उद्धार कऽ देतै। गंगा बिना तऽ कोनो देवता कृपा करिते नहि छथिन, तैं पूजामे सबसँ पहिले गंगा जलेके प्रयोग होइ छै, होइ छै कि नहि? एहन गंगा महारानी आबि कऽ सबके उद्धार केलखिन महाराज। यह वंशमे आगू आबि कऽ मूलक नामक राजा, मूलक के बेटा एडविड विश्वसह, विश्वसह के पुत्र भेलखिन खटवांग, खटवांग के बेटा रघुजी, खटवांग के पुत्र दीर्घबाहु, दीर्घबाहु के बेटा रघु, रघु के पुत्र अज, अज के पुत्र भेलखिन श्री दशरथ जी महाराज। खटवांगाद दीर्घबाहुश्च रघुस्तस्मात् पृथुस्रवा अजस्ततो महाराजस्तस्मात् दशरथो भवत। और यह वंश में दशरथ जी महाराज अज के पुत्र भेलनि, जिनका 4टा पुत्र भेलनि, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्ना इति संगीता संज्ञया। राम जी, भरत जी, लक्ष्मण जी, शत्रुघ्न जी, ई एक परमात्मा 4 रूप धारण कऽ केलखिन। कखन? तऽ कहलखिन महाराज पुत्रत्वम प्रार्थितम सुरेह। जखन दशरथ जी महाराज पुत्रेष्टि यज्ञ करैत रहथि, अश्वमेध यज्ञ करैत रहथि, तऽ समस्त देवता एलखिन, कानऽ लगलखिन। यज्ञ के मुख्य देवता छथिन ब्रह्मा जी, यज्ञ के अध्यक्ष के छथिन ब्रह्मा, तैं ब्रह्मा साक्षी में रहै छथिन जहिना का। तऽ ब्रह्मा जी के देख के सब कानऽ लगलखिन। ब्रह्मा जी की फुरा जाय अहाँके बाबा, यहाँ जे मोन है से वरदान दऽ दै छियै लोक, रावण के एते वरदान दे के कोन काज? सब भजैत करऽ लगलखिन। तऽ भगवान के दया लगलनि जे ब्रह्मा जी तऽ हमर पुत्र छिया और हिनकर एते फजैत भऽ रहल छनि, तऽ भगवान प्रकट भऽ गेलखिन। अहाँ सब नहि चिंता करू। जानी डर पाहू मुनि सिद्ध सुरेसा, जानी डर पाहू मुनि सिद्ध सुरेसा, महिला की धरी हो नरबेसा, महिला की धरी हो नरबेसा। अनसन सहित मनुज अवतारा, अनसन सहित मनुज अवतारा। अवधपुरी रघुकुल मन राव। अवधपुरी रघुकुल मन राव। वेद विदित तहि दशरथ नाव। वेद विदित तहि दशरथ नाव। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। हृदय भगति मति सारंग पानी। हृदय भगति मति सारंग पानी। एक बार भूपति मन माही। एक बार भूपति मन माही। भय ग्लानि मोरे सुत नाही। भय ग्लानि मोरे सुत नाही। धरहु धीर होई है सुत चारी। धरहु धीर होई है सुत चारी। त्रिभुवन विदित भगत भयहारी। त्रिभुवन विदित भगत भयहारी। ऋषि वशिष्ठ बुलावा। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा। पुत्र काम शुभ यज्ञ करावा। पुत्र काज शुभ यज्ञ करावा। अयोध्या नरेश चक्रवर्ती सम्राट श्री दशरथ जी, दशरथ जी महाराज के जखन 60,000 वर्ष बीत गेलनि, संतान के लाभ नहीं, तो गुरु जी के शरण में गेलथि। धरहु धीर होई हैं सुतचारी, त्रिभुवन विदित भगत भयहारी। एकटा ने, दूटा ने, चारि गो पुत्र हेतै। धीर धीरज राखू, धीरज। पुत्रष्टि जग करू। श्रृंगी ऋषि के बजबियौ। बजायल गेलै, यज्ञ भेलै। भगति सहित मुनि आहुति दिन है। प्रेम से आहुति प्रदान कयल गेलै। प्रगटे अग्नि, अग्नि देवता प्रकट भेला। चरू कर लीने खीर बना के। ओहि खीर के दू भाग बना के एक खंड कौशल्या मैया और एक खंड कैकेयी मैया के दिल गेलै। अध्यात्म रामायण में एहि तरह वर्णन छै। ताबे में सुमित्रा जी दौड़ल एलखिन। सुमित्रा जी जखन दौड़ल एलखिन तो कौशल्या मैया अपना में से आधा भाग हुनका दऽ देलखिन, कैकेयी मैया सेहो आधा भाग दऽ देलखिन। तैं हुनका दू भाग पड़ि लगल, तैं हुनका जुड़वा पुत्र भेलखिन। एहि तरह एहि विधि गर्भ सहित सब नारी गर्भवती भेलखिन। ओहि खीर के ग्रहण कऽ के सुंदर समय आबि गेलै महाराज। जा दिन ते हरि गर्भहि आए, सकल लोक सुख संपत्ति छाए। पूरा जगत आनंदित भऽ रहल छै महाराज। और अयोध्या के तो प्रकृति के वर्णन केनाइ असंभव है। दुल्हिन जकाँ सजि धजि के तैयार छथि भगवान के स्वागत करे के लेल। और समय आबि गेलै। जोग लगन ग्रह बार तिथि सकल भय अनुकूल। जहाँ की महाराज समय अनुकूल भेलै, चैत्र के महीना जकर नाम छै मधुमास, शुक्ल पक्ष नवमी तिथि नवमी, ठीक मध्य दिवस, मध्य दिवस अति शीत न घामा, ठीक 12 बजे पुनर्वसु पुष्य नक्षत्र के संयोग में, अभिजित नक्षत्र के संगम में, कर्क लग्न में भगवान राजा रामचंद्र जी कौशल्या मैया के गर्भगृह में प्रकट भ गेलै। बोले प्रेम से रामलला सरकार की जय हो। कौन रामलला सरकार? वह रामलला सरकार जिनकर प्रतीक्षा 550 वर्ष तक हम सब केलहुं और अयोध्या के राम मंदिर में सरकार विराजमान भऽ रहल छै। बोले प्रेम से रामलला सरकार की जय हो। और अखन कनिए दिन पहले भगवान अब पूरा दरबार सहित विराजमान भऽ गेलै। एक बेर ताली बजेबै राम मंदिर के लेल। ई सामान्य बात नहीं छियै महाराज, ई सामान्य ताकत के बात नहीं छियै। आध्यात्मिक शक्ति से ओतप्रोत हमर अहाँके विश्व के गौरव छी। अखन जे माननीय यशस्वी प्रधानमंत्री जे हमरा सबके भेटल छै, हम कोनो पार्टी से बिलोंग नहीं करै छी, लेकिन जे यथार्थ सत्य छै से अहाँके कहि रहल छी। और रामलला सरकार पूरा राम दरबार सेहो विराजमान एहि बीच में भऽ गेलथि हँ भगवान। और एहि बेर जखन हमसब प्रयाग से घुमैत रही तऽ सरकार के दर्शन करे के लाभ प्राप्त भेल रहे। स्मरण है जखन हमसब गुरुजी के संगे गेल रही कथा में 2009-10 ईस्वी में, रामलला सरकार के जखन दर्शन करे ले गेल रही और ओ टेंट में रहथिन तऽ बहुत कष्ट भेल रहे। एक तऽ जाय में 32 ठाम चेकिंग होइ छलै, लऽ के जाउ तऽ प्रसाद की तऽ एकटा अराची दाना लऽ लिअ, एतेटा के पैकेट। अपन घर नीक, भगवान केहन घर में तो टेंट में। नवको ईटा कम से कम नीचा में रहते तऽ चलू भाई, कोन शासन काल के ईटा ताहिमे पड़ल छै। ओहि दिन बहुत कष्ट भेल रहे। और देखियो भगवान के कृपा जो ओहि दिन का बाद पुनः दोसर बेर कहिया रामलला सरकार के दर्शन करे के लाभ भेल, जया राम मंदिर में भगवान सरकार विराजमान भऽ गेलखिन। ताहि दुआरे हमर अहाँके सनातन धर्म के ओ गौरव छियै। भगवान सभक राजा छियै, चाहे ओ ब्राह्मण हो, क्षत्रिय हो, वैश्य हो, शूद्र हो, ओ सभक भगवान छियै। सब अपना अपना अंतस्करण में, अपन मानस पटल में हुनका बैसा के राखू, तखने हमर अहाँके कल्याण। भगवान जखन प्रकट भेलखिन तऽ बड़ा उत्सव भेलै। भये प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी, हर्षित महतारी मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी। भगवान प्रकट भऽ कऽ बाल लीला केलखिन हेँ। नामकरण भगवानके भेलनि हेँ। भगवानके तऽ प्राकट्य भेलनि समाजके शिक्षा दैके लेल। ओ राजर्षि चरित्रके एहि जगतके भगवान प्रकट केलखिन। एक पत्नी वृद्धरो राजर्षि चरित शुचि। भगवान पवित्र रूप धारण कऽ के जगतके शिक्षा देलखिन हेँ। तस्यानुचरितम राजन ऋषिभि तत्वदर्शिभि। बड़का बड़का महात्मा सब अनुकरण करै छथि एहि चरित्रके। हिनकर जे चरित्र छनि भगवान के, ओहि चरित्र के अनुकरण ऋषि मुनि महात्मा सब करैत रहै छै। भगवान के मूलभूत के अवतार भेल छनि, ई दूटा श्लोक में सुखदेव भगवान कहि रहल छथिन। एकर नाम छै शुक रामायण। सुखदेव जी महाराज के मुखारविंद से निकल। गुरुवर्थे त्यक्त राज्यो व्यचर धनुवनम पद्म पद्भ्याम प्रियाया। जिनकर चरण कमल कमल से बेसी कोमल छनि, ओ भगवान अपन माता पिता के आज्ञा के पालन करे के लेल राज सुख के त्याग कऽ लेलथि। गुरुवर्थे त्याग राज्यो, बन बन भगवान भ्रमण केलथि। चरण कमल कतेक कोमल छनि, एतेक सुकुमार छनि ये जानकी जी जे हुनका जाते छथिन सेहो भगवान के दर्द करऽ लगै छनि, एतेक चरण कमल कोमल छनि। ओ भगवान ओ पाथर पर चलै छथि, कांट पर चलै छथि। पानि स्पर्शा क्षमाभ्याम मृजपत रुजो यो हरिन्द्राणुजाभ्याम। ओ चरण कमल जखन जंगल जाइ छथि तऽ लक्ष्मण जी दबबै छथिन, हनुमान जी दबबै छथिन। भगवान जखन जंगल में जाके भगत सबके कल्याण, भगवान के अवतार तो भेलै ने जगत के कल्याण करे के लेल, राज सुख करे के लेल नहि। शूर्पणखा एलखिन भगवान लग में काम भाव से युक्त भऽ के, तऽ वैरूप्या शूर्पणख्या। भगवान हुनकर नाक कान काटि कऽ रावण के मानो चुनौती देलखिन। एहन जे भगवान छै जे समुद्र पर पुल बना कऽ रावण के अंत कऽ के जगत में सनातन धर्म के साम्राज्य के स्थापित केलखिन हैं, वो राजा रामचंद्र जी के सबगोटे प्रणाम प्रणाम करियौन। बोली प्रेम सीता रामचंद्र भगवान की जय हो। ए तऽ संक्षिप्ते में देलखिन, ते हम संक्षिप्ते में सुना रहल छी। विश्वामित्राध्वरेण मारीच्याद्या निशाचरा। भगवान जखन गुरुकुल से पढ़ि के एलथि तऽ विश्वामित्र जी महाराज के बड़ा चिंता भऽ जाइ छनि। कोनो भी यज्ञ करै छथि तऽ मारीच सुबाहु तारका कष्ट दै छथिन। आबि कऽ महाराज दशरथ जी से याचना केलखिन, अनुज समेत देहु रघुनाथा, निश्चर बधमय होब सनाथा। राम लक्ष्मण के मांगि कऽ लऽ गेलखिन। तारका आक्रमण केलकनि तऽ एक ही बाण प्राण हरि लीना, एक ही बाण प्राण हरि लीना, बाण प्राण हरि लीना, एक ही बाण प्राण हरि लीना, एक ही बाण प्राण हरि लीना, दीन जान हरि निज पद दीना, दीन जान हरि निज पद दीना, दीन दान तहि निज पद दीना, दीन जान तहि निज पद दीना। नाथ कहा मुनि सन रघुराई, नाथ कहा मुनि सन रघुराई, निर्भय यज्ञ करहु तुम जाई, निर्भय यज्ञ करहु तुम जाई, निर्भय यज्ञ करहु तुम जाई, निर्भय यज्ञ करहु तुम जाई। एक बाण में तारका के उद्धार केलखिन भगवान, अपन धाम देलखिन हैं। प्रातः काल गुरु जी से निवेदन करै छथि भगवान, अपने सरकार यज्ञ प्रारंभ कयल जाओ। यज्ञ प्रारंभ भेलै। यज्ञ जखने प्रारंभ भेलै तऽ मारीच और सुबाहु जे तारका के पुत्र छथिन, ओ युद्ध करे के लेल, यज्ञ विध्वंस करे के लेल आबि गेलखिन 60 करोड़ सेना लऽ कऽ। भगवान एक एक बेर में दूटा बाण चढ़ा के मारलखिन। एक बाण एके बेर में, अध्यात्म रामायण में लिखल, एके बेर में सुबाहु के लगलनि, ओ मारल गेला। एक बाण मारलखिन मारीच के तऽ सीधे जाके महाराज ओ लंका में जाके समुद्र में तट पर जाके खसल। बचल कुचल सेना के लक्ष्मण जी संहार कऽ देलखिन। अनेक दिन तक रहलथि विश्वामित्र जी के आश्रम पर में, अनेक प्रकार के अस्त्र शस्त्र देलखिन विश्वामित्र जी महाराज, अनेक प्रकार के शास्त्र पुराण कथा सुनै छथि। आब जखन महाराज भगवान सुखपूर्वक रहलखिन तऽ विश्वामित्र जी महाराज भगवान से निवेदन करै छथिन, हे राम, कनिए दूरी पर मिथिला छै, मिथिला नगरी अपना आप में धन्य है और मिथिला के जे राजा छथि ओ विदेह जी छिया, राजा जनक जी। जखन जनकपुर में अकाल पड़लै तऽ दुनू पति पत्नी मिल के यज्ञ प्रारंभ केलनि और यज्ञ के नियम रहे जे हर जोतबाक रहे, ओ जोतै काल में हर ठेक गेलै, माटि हटायल गेलै, ताहिसँ ओ जानकी जी दिव्य अयोनिजा जानकी जी प्रकट भेलखिन। ओ जानकी जी अपना आप में अभूतपूर्व छथि। ओहि जानकी जी के सुंदरता के देख के संपूर्ण विश्व के राजा सब आक्रमण कऽ देलखिन मिथिला पर में। एक महीना तक युद्ध करैत रहि गेला लेकिन जीतल नहि भेलै। एहन मिथिलापुरी छै। हुनका हुनकर पूर्वज के भोला बाबा धनुष देने छथिन जकर नाम छै शिव धनुष पिनाक। ओ महाराज जानकी जी बामा हाथ से हुनका नीप दै छथिन। जे धनुष के सभा में आने के लेल 5000 पहलवान कतेक मेहनत करै छलै तऽ कहुना के 2 डेग घुसैक जाइ छलखिन, ओ 2 डेग जानकी जी एना उठा के नीप दै छलखिन, रोज नीपै छलखिन जानकी जी। तऽ जनक जी सोचै छथि जे हमर बेटी सिया धिया सामान्य तऽ छथि नहि, हिनकर पति सेहो एहने हेबाक चाही। एक दिन देवर्षि नारद जी घुमैत घुमैत आबि गेल। ओ कहलखिन अहाँ चिंता नहि करब, जानकी जी के विवाह के लेल अहाँ चिंता नहि करब, अहाँके एहिठमा तऽ साक्षात सरकार रघुनंदन जी एतैत, धनुष के तोड़तैत, जानकी जी के वरण करथिन। ताहि दुआरे पार्वती मैया के जखन उपासना करे ले जानकी जी गेलखिन, जय जय गिरवर राज किशोरी, तऽ की कहै छथिन पार्वती जी? नारद वचन सदा सुचि साचा, सो बरु मिलहि जाहि मन राचा। अहाँके तऽ सभा में देवर्षि नारद जी कहने छथि ने, अहाँ किया चिंता करै छी, रघुनाथे सरकार अहाँके पति छथि, मन जाहि राचहु मिलहि सो बर सहज सुंदर सावर। तऽ भागवत के अनुसारे राजा सब आबि कऽ अपन अजमाइश कऽ चुकल है पहिले। रामचरित एकटा अलग बात छै, एहिमे देलखिन है राजा सब अबैत रहै छलखिन, हरदम अपन ट्राई करै छलखिन उठा के देखिए, लेकिन अपन मुंह लटका के सब जाइ छलै। तऽ भगवान से कहै छथिन विश्वामित्र जी महाराज, ओ धनुष देखै योग्य छै, ई नहि कहलखिन है जे अहाँ बियाह कऽ लेब, अहाँ चलू धनुष के देख लेब तखन अहाँ अपना नगर चलि जायब, अहाँ चलि जायब पुनः वापस राजधानी। तऽ भगवान कहलखिन ठीक छै। तऽ जखन एलखिन तऽ जनक जी महाराज बड़ा स्वागत केलखिन। मूरति मधुर मनोहर देखी भयो विदेह विदेह विशेषी। राम लक्ष्मण जी के देख तऽ मोहित भऽ गेला जनक जी। पुछलखिन ई के छिया? एना ई केवल धनुष के देखे के लेल एलथि है, हिनका धनुष देखा दियौन, ई वापस अपना नगर चलि जेता। धनुष देखायल गेलै। तो जखन ओ धनुष देखैत रहथिन भगवान छू के, माने ब्याह करे के सिद्धांत नहीं रहे, तो जनक जी महाराज कहलखिन हे राम, यदि अहाँ धनुष के तोड़ि देबै तऽ हम अपन पुत्री जानकी जी अहाँके दऽ देब, अहाँके ब्याह करा देब। राम जी कहलखिन देखियौ धनुष तोड़नाइ एकटा अलग बात छै, लेकिन हम विवाह नहि कऽ सकै छी। किया नहि करबै सरकार विवाह? कहलखिन जावे हमर पूज्य पिताश्री आदेश नहि करते तावे हम विवाह नहि करब। राम जी कहै छथिन तऽ नहि, अहाँ कम से कम एक बेर ट्राई कऽ के देखियौ, पहिले एक बेर देखियौ। तो भगवान एलखिन, गुरु जी महाराज के आदेश भेलनि, गुरहि प्रणाम मनहि मन कीन्हा, अति लाघव उठाए हरि लीन्हा। ओ भगवान उठेथिन कि रामचरित मानस में लिखल छै भगवान जखन स्वामी जखन कतौ पहुंचे छथिन तऽ सेवक अपने आप ठाढ़ होइ छै कि सेवक उठबै छथिन स्वामी। आ ई धनुष रूप महादेव छथिन, भगवान छथिन, स्वामी छथिन, तो स्वामी के देख के सेवक अपने मने ठाढ़ भऽ गेलखिन। रामचरित मानस के पाती छै, दमके दामिनी जिमि जब लहूं, पुनि धनु नभ मंडल सम भयऊं, ले चढ़ावत खैचत काढ़े, काहुन लखा देख सब ठाढ़े। धनुष अपने मुनि महाराज उठि गेलखिन। दम के उदाम जिम जबल पुनि धनु नभमंडल, अपने महाराज आकाश में आबि गेलै। भगवान छुलखिन आ धनुष ओते भंग भऽ गेलै। तेहि चन राम मध्य धनु तोरा, तेहि छन राम मध्य धनु तोरा, अरे भुवन धुनि घोर कठोरा, हरि भुवन धुनि घोर कठोरा, अरे भुवन धुनि घोर कठोरा, हरि भुवन धुनि घोर कठोरा। यो लोकवीर समितो धनुरेश मुग्रम, सीता स्वयंवर गृहे त्रिशतोपनीतम। जेना खेल खेल में बच्चा कमल के फूल के उठा के तोड़ि दै छै, ठीक तहिना भगवान ओहि धनुष के तोड़ि देलखिन। जित्वान रूप गुणशील भयवोंग रूपाम सीताभिदाम श्रीमुरस्य विलब्धमानम। भगवान धनुष के तोड़ि देलखिन। जानकी जी जयमाला देलखिन। तुरंत दूत से पत्र लऽ के अयोध्या गेलखिन। राजा दशरथ जी गुरु जी के आदेश के पालन करैत बरियाती के लऽ के एलखिन। बड़ा धूमधाम से विवाह पंचमी के अवसर पर चारू दुल्हा सरकार के विवाह भऽ रहल छै। मिथिलानी सब जे देखलखिन आश्चर्य लगै छनि जे विधाता ब्रह्मा केना के बनेलखिन दुनू गोटे के। ई तिल मात्र एक दोसर से कम नहीं छै, जेहने किशोर तेहने किशोरी। किनका कहबनि कोबर छोट खात अपराधू। लेकिन हमर सबके भाग्य जे हमसब एहि दुल्हा दुल्हिन सरकार प्राण बल्लभ प्राण प्रियतम के दर्शन कऽ रहल छी। बोले प्रेम से दुल्हा दुल्हिन सरकार की जय हो। सिया सुकुमारी मिथिला के दुलारी, सिया सुकुमारी मिथिला के दुलारी, बाहुन रघुबर दुलारी, बाहुन रघुबर दुलारी। सिया सुकुमारी मिथिला के दुलारी, सिया सुकुमारी मिथिला के दुलारी, बाहुन रघुबर रघुबर उदारी। जय हो। जिनकर वर्णन वेद करैत अछि अखिल लोक सुखदाई। जिनकर वर्णन वेद करैत अछि अखिल लोक सुखदाई। ओ कौशल्या सुत राम जमाई, कौशल्या सुत राम जमाई, आहु रघुबर, आहु रघुबर। सिया सुकुमारी मिथिला के दुलारी, सिया सुकुमारी मिथिला के दुलारी, आहु रघुबर, आहु रघुबर, आहु सब गोटे बैस जाओ, बैस जाओ। जेहने किशोरी मोरी, हे किशोरी मोरी, तेहने किशोर रे। बैस जाओ सब गोटे, बरियाती सब बैसबै तखने। तेहने किशोर रे, विधना लगा, विधना लगा, तेहने बेजोर रे, विधना लगा, तेहने गजोर रे, विधना लगा, जेहने किशोरी मोरी, जेहने किशोरी मोरी, जेहने मोरी, जेहने किशोर रे, जितना लगा तेहने किशोर रे, जितना लगा। ताली बजा के सब गोटे। धेलनि ध्यान रे, वन में धेलनि ध्यान रे, से मोरा पाहुन बंगना, से मोरा अंगना रे, टूटै छथि धान रे, से मोरा अंगना रे, टूटै छथि धान रे, विधना लगावल देह देह दे बेजोर रे, विधना लगावल देह बेजोर रे, विधना लगावल, विधना लगावल डोरी, विधना लगावल डोरी, विधना लगावल। बोले प्रेम से श्री रामचंद्र भगवान की जय हो, दुल्हा दुल्हन सरकार की जय हो। सीताराम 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 जय सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम सीताराम सीता राम जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम सीताराम राम सीता राम सीता राम जय सीता राम सीताराम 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 जय सीताराम सीता राम सीता राम सीता राम जय सीता राम जय सीताराम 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 जय सीताराम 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 जय सीताराम राम सीता राम सीता राम जय सीता सीताराम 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 जय सीताराम राम सीता राम सीता राम जय सीता बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। श्री सीतारामचंद्र भगवान की जय। जय श्री राधे, जय जय श्री राधे। श्याम नाम महाराज की जय। एहि तरह भगवान सिया धिया के संग वरण केलथि। बड़ा धूमधाम से भगवान के विवाह उत्सव भेलनि। मार्गे ब्रजन भृगुपतेर व्यनयत प्ररूढ़म। भगवान जखन जानकी जी के लऽ कऽ अबैत रहे तऽ मार्ग मध्य में 21 बेर एहि धरती के छत्री से विहीन करे वाला भगवान परशुराम प्रकट भेल। जखन हुनका पता चललनि जे शिव धनुष टूटि गेलै हैं, बड़ा क्रोध भेलनि जे हमर गुरु के, हमर इष्ट के धनुष तोड़लनि। भगवान के परीक्षा लेलखिन हैं, वैष्णव धनुष पर में प्रत्यंचा चढ़ा के देखाओ राम, नहीं तो संपूर्ण अयोध्या के सहित अहाँ के नष्ट कर देब। तो भगवान के हाथ में अपने आप धनुष पहुंच गेलै, प्रत्यंचा चढ़ि गेलै। बुझि गेलखिन साक्षात भगवान छियै। अपन संपूर्ण शक्ति भगवान के समर्पण करे, दर्पम महीम कृत, अपन अभिमान के नष्ट करे भगवान के प्रणाम केलखिन। भगवान अयोध्या में आबि के 12 वर्ष तक निवास केलथि और जखन राज्याभिषेक के समय उपस्थित भेलनि तऽ स्त्रैणस्य चापि शिरसा जगृहे सभार्य। कैकेयी मैया के वचन के पालन करैत भगवान वन गमन केलथि। जंगल में जाके भगवान अनेकानेक भगत सबके रक्षा केलखिन, उद्धार केलखिन। भगवान के तो मुख्य छनि रावण के आतंक के समाप्त करबाक छै। भगवान शूर्पणखा के बहाना बना के रावण के चुनौती दिलखिन, खरदूषण इत्यादि के संहार केलथि। समुद्र पर पुल बना के भगवान रावण पर विजय प्राप्त केलथि। ई कथा रामचरितमानस के अनुसारे, राम कथा के अनुसारे जखन लोग सुनै छै तऽ बढ़िया जगह सुनै छै। 11 जुलाई से श्री राम कथा राजनगर चांदनी चौक पर हेतै, तखन लाइव टेलीकास्ट के माध्यम से सब गोटे श्रवण लाभ प्राप्त करब। 26 जून से श्रीमद देवी भागवत कथा राजनगर चिचरी में हेतै, तो देवी भागवत कथा सब गोटे श्रवण लाभ प्राप्त करब। और अखन एहि कथा के बाद 15 तारीख से महरेल गांव में कथा हेतै श्रीमद भागवत कथा। ओहो लाइव टेलीकास्ट के माध्यम से सब गोटे कथा श्रवण लाभ प्राप्त करब। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। स्वधर्मम गृह में यधीयम शिक्षण स्वयमाचरत। गृहस्थ के जीवन केना जीबाक चाही, स्वधर्म की होइ छै, स्वधर्म का आचरण की होइ छै, मानव का आचरण केहन हेबाक चाही, संस्कार केहन हेबाक चाही, ई शिक्षा दै के लेल राम जी के अवतार भेल रहे। और भगवान 13,000 वर्ष तक शासन केलनि, सर्वत्र धर्म के पताका फहरा देलखिन। ताहि दुआरे अखनो व्यक्ति राम राज्य के परिकल्पना सोचै छै। राजा हुए तऽ राजा राम जी सनक, राज्य होय तऽ राम राज्य सनक। नहीं दरिद्र को दुखी न दीना, नहीं कोई अबुध न लक्षणहीना। ये राम जी के राज्य के कल्पना रहे, राम जी के राज्य के वास्तविकता रहे, कल्पना नहीं वास्तविकता। दैहिक दैविक भौतिक तापा, राम राज काहू नहीं व्यापा। राम जी के राज्य में अगर इच्छा होइ छलै हम नहीं मरी तऽ नहीं मरै छलै लोक, हमरा शरीर में रोग नहीं हुए तऽ नहीं होइ छलै, केओ अज्ञानी नहीं होइ छलै, केओ मूर्ख नहीं होइ छलै, केओ विधवा नहीं होइ छलै, ककरो संतान नहीं मरै छलै, कियाकि राम जी एतेक धर्म करै छलै। राजा धर्मात्मा हेतै तखने प्रजा धर्म धर्म करतै। महाराज अहाँ देख लियौ, अपने गौर करियौ, अहाँ अहाँके ई 10 साल 15 साल में अहाँके की बदलाव देखा रहल है। एतऽ लोग कथी लेल व्याकुल छै महाराज? हजारों रुपया घर में रहते तैयो लोग वृद्धा पेंशन के लेल व्याकुल छै। घर छै ताहिके बावजूद व्यक्ति इंदिरा आवास के लेल व्याकुल छै। हरेक वस्तु के कामना छै तैयो व्यक्ति रोड के सुरक्षा नहीं करते। व्यक्ति अंगना के पानि रोड पर आनि कर फेंकते, अंगना के काट रोड पर में, अंगना के गंदगी रोड पर में, कहते रोडे नहीं बढ़िया छै। सरकार कोन सुविधा छै एहन जे लोक नहि, कोन सुविधा एखुनका वर्तमान समय में नहि भेट रहल छै से हमरा कहू। हरेक सुविधा छै, लेकिन जखन हम ओकरा संपत्ति के अपन बुझबै तखन ने। आखिर की कारण छै महाराज जी जे ट्रेन में जे बाथरूम में लोटा छै तेहो में जंजीर बान्हल रहै छै, और इहो भारत में, आन देश में नहि। अब एहिसँ अहाँ सोचि ली जे हमसब कतेक नीक लोक छी जे ट्रेन के जे बाथरूम तकर जे लोटकी ताहिमे जंजीर, जेना ओ सोना हो असरफी मढ़ल हो। आखिर की कारण छै ओहो लोटकी उठा के आनि लेतै? बात से छै। हाय राम, एतुका जनता के के कर के मनुख बनेतै से हमरा कहू तऽ, के मनुख बनेतै? जे अहाँ राजा से सोचि रहल छी जे हमरा जे रुपैआ दैत कि फलना दैत, ओ हमरे हमरे रुपैआ छी, हमरे वस्तु छी, हमरे से कोई इनकम टैक्स सब चलि रहल छै। अगर अहाँ ई सोचि लेबै जे हमरा भऽ गेल एकरा भऽ जाओ, जकरा नहि छै तकरा भऽ जाओ, तऽ समाज एहिसँ बढ़िआँ हेतै कि नहि हेतै से हमरा कहू। लेकिन हम अहाँ नहि सोचबै, ताहि दुआरे हमर देश पाछू है। वो कहे के लेल तो महाराज हमारा देश भारत है, नदी गोदावरी गंगा लिखा भूगोल पर युग में हम हमारा चित्र बहुरंगा, वो अलग अलग बात छै, लेकिन वो वास्तविक धरातल पर नहीं छै। लेकिन अहाँ देखियौ ई 15 साल में जे आइ हम ओहि दिना गेल रही बाबा विदेश्वर स्थान में, एकटा व्यक्ति आयल रहथिन अपन परिवार के लऽ के, ओ आधा घंटा तक वेट केलखिन जे चानन करे वाला कतऽ छै, कनि त्रिपुंड करेब। तऽ आधा घंटा तक रुकल छलखिन ओ अपन बच्चा के लऽ के, अपन बेटा के लऽ के, त्रिपुंड करे वाला कतऽ छै, त्रिपुंड करे वाला। और पंडीजी संजोग से अपन रौद रहे, हम सब गेल रही कलश यात्रा में, अपन झेप तेप के चलि गेल रहे, ई दुपहरिया में के हेतै। लेकिन ओ आधा घंटा तक चारू दिस तकथिन। हम कहलियै इएह बदलाव छियै। जाहि से 15 साल पहिले व्यक्ति के माथा पर चानन रहै छलै तऽ लोक अपना गामक लोक, घरक लोक ओकरा कहै छै, नोत छ कतौ, नोत चानन किया छ माथा पर, एते टा किया कऽ लेलहुँ। लेकिन बदलाव एलै हँ। भले लोग सेल्फीए के लेल करबैत हुए, भले सेल्फी रीले के लेल करबैत हुए, फेसबुके पर दे आज हम विदेशर स्थान गए थे सौ परिवार, भले, लेकिन बदलाव भेलै कि नहीं सरकार से हमरा कहू। आए व्यक्ति के भगवान के नाम ले में कष्ट नहीं हुई छै, तकर प्रमाण है जे एतेक संख्या में तक केओ कुंभ नहीं गेल रहे। आइ तक कुंभ गेलै कि नहीं गेलै? आ की अहाँके लगे भगदड़ भऽ गेलै तऽ कुंभ के नहि लोग छोड़ि देलकै? कुंभ कहिया तक होइ छै? संक्रांति से संक्रांति तक, एतऽ तऽ शिवरात्रि टपा देलकै। तऽ जखने राजा धर्मात्मा हेथिन तऽ प्रजा ऑटोमेटिक धर्मात्मा भऽ जेतै। घरक गार्जियन यदि नीक हेथिन तऽ बच्चो नीक हेबे करतै महाराज, स्वाभाविक छै। तऽ देश में बदलाव भऽ रहल छै, क्रांति भऽ रहल छै। ई केवल महाराज ई चौर गहूम वाला क्रांति नहि भऽ रहल छै, वैश्विक पट्टल पर भारत बढ़े तकर क्रांति भऽ रहल छै, विश्व गुरु बने तकर क्रांति। तकर अहाँ देख लियौ ऑपरेशन सिंदूर, ओकर प्रमाण है। जखन हमर सबके बहिन के मांग के सिंदूर छीनल गेलनि तऽ सिंदूर के महत्व की होइ छै से रावलपिंडी में धमाका कऽ के देखा देलखिन। आ संपूर्ण विश्व के सामर्थ्य भेलै एको बेर जे कहि सकैए जहाँ युद्ध किया कऽ रहल छी। लोग एहिसँ पहिले कहे अगर भारत युद्ध करेगा तो विश्व युद्ध हो जाएगा, ऐसा हो जाएगा, वैसा हो जाएगा। ककर बाप में दम रहे से देखाओ तो कनी हमरा सामर्थ्य छै संपूर्ण विश्व में जे भारत के दिस नजर टेढ़ कऽ के देखा दिए, कियाकि संपूर्ण विश्व के हृदय सम्राट राजगद्दी पर बैसल छथिन। ई सामान्य बात नहीं छै। हम अहाँके 2012 ईस्वी के कुंभ के बात कहि रहल छी। 2012 ईस्वी में या 13 ईस्वी में कुंभ भेल रहे, तो सरकार अपना मुंह से हमर गुरु महाराज कहने रहथिन जे आइ तक ने एहन राजा देश के प्राप्त रहे जहिया से लोकतंत्र भेलै हँ और नहीं दोबारा हेतै। ओ राजा राजगद्दी पर बैसल छै। हरेक व्यक्ति अपना सुख के लेल त्राहिमाम त्राहिमाम कऽ रहल छै। हुनका कथी के आगू नाथ ने पाछू पगहा। ओ तऽ कहलखिन जाहि दिन राजगद्दी हमरा से छूटत विदा है कमंडल लग। हाँ? तऽ एकटा तपस्वी बैसल छथि राजगद्दी पर। हम अहाँ कथी लेल मारि करै छी? तऽ हमरा जींस पेंट नहि भेटल, हमरा साड़ी नहि देलक नेता, हमरा बाटी नहि देलक नेता, और जे देलक तकरा पाछू होलो लोलो करै छी। लेकिन ई निर्णय नहि कऽ पाबै छी जे वास्तविक में हमर समाज के रक्षक के है, हमर देश के रक्षक के है, हमर सनातन धर्म के रक्षक के है। सनातन धर्म यदि बचते तखने हम अहाँ बचब। ताहि दुआरे सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कस्य दुख भाग भवेत्। आइ तक महाराज पूरा दुनिया के व्यक्ति सोचने रहे कहियो जे भारत में ओ पुल बनते अहाँके जे संपूर्ण विश्व के सबसे नमहर ऊंच पुल हेतै जे पर ट्रेन दौड़ते। अपना देश के तो लोग कहै छै मूर्खक देश छै। एहि तरह अमेरिका इंग्लैंड में इग्नोर कयल जाइ छलै, एतुका लोग सब की पढ़ल लिखल है, सामान्य एतुका पढ़ै छै, लेकिन एतुका इंजीनियर देखा देलकै हैं। ओ की पुल के नाम छै? चिनाब पुल, जे पर ट्रेन वंदे भारत दौड़ रहल छै महाराज। ओ संपूर्ण विश्व के सबसे ऊंच पुल छियै। भारत यदि समुद्र पर में पुल बना सकैए राम सेतु, तो चिनाब पुल किया नहीं बना सकैए? ताहि दुआरे इंजीनियर सबके लिए एक बेर ताली बजा दियौ सब गोटे। ओ अपने देश के बेटा छिया, सामान्य बात नहीं छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो यह भगवान शिक्षा दे के लेल आयल रहथिन। आगू के क्रम कथा के कनि संक्षिप्त करऽ पड़त। चंद्रवंश में भगवान के अत्रि जी महाराज के पुत्र चंद्रमा, चंद्रमा के बेटा बुध, बुध के बेटा पुरुरवा, पुरुरवा जी के महाराज के वंश में या चंद्रवंश में भगवान परशुराम के 100 अवतार ऋचिक मुनि के कुल में भेलनि। और या चंद्रवंश में आगू आबि कऽ राजा नहुक वाला जिनका 6टा बेटा जाहिमे ययाति छथिन पुत्र, जे ययाति के विवाह देवयानी से भेलनि। देवयानी के श्राप पड़ि गेल रहनि। शुक्राचार्य के बेटी शर्मिष्ठा खवासिन बनि के गेल रहथिन, हुनको माध्यम से संतान भेलनि। यदु और तुर्वसु ई 2टा बेटा देवयानी के, अनुद्रुह्य पुरु ई 3टा बेटा भेलनि शर्मिष्ठा के, जे यदुवंश में भगवान के अवतार होइ छनि। शुक्राचार्य जी महाराज श्राप देने रहथिन ययाति के, वृद्धावस्था भऽ गेलनि तऽ अपन बेटा जवानी नहि देलखिन। शर्मिष्ठा के बेटा पुरु अपन जवानी देलखिन। ओ आशीर्वाद देलखिन जे अहीं वंशक बच्चा राजगद्दी पर बैसत। तेजर उग्रसेन जी महाराज राजगद्दी पर बैसलखिन, भगवान नहीं बैसला, कियाकि यदुवंश में भगवान के अवतार होइ छनि। यदोह वंशम नरः श्रुत्वा सर्व पापैः प्रमुच्यते। यदुवंश में जे भगवान के अवतार भेलनि, यदुकुल के कथा के सुनि के व्यक्ति पवित्र भऽ जाय। पुण्यम पाप हरम, पुण्य के प्राप्ति और समस्त पाप नष्ट भऽ जाइ छै। तऽ यह वंश में देवमीढ़ नामक राजा भेला। देवमीढ़ के 2टा बेटा शूरसेन परजन्य, परजन्य पुत्र नंद और शूरसेन के पुत्र वसुदेव जी। मने हिनकर पिता सहोदर छथि, वसुदेव जी और नंद बाबा। बाबा एक, पिता 2 भाई, एके वंशक छथि। लेकिन महाराज हिनकर जे राज्य छनि से जमुना जी के एहि पार नंदगांव गोकुल, और हिनकर जे राज्य छनि सूरसेन मंडल मथुरापुरी के बगल में। इम्हर उग्रसेन जी महाराज सेहो दू बहिन छथि, उग्रसेन देवक। उग्रसेन जी के 9टा बेटा जाहिमे कंस छथिन, 5 गो बेटी, और छोटका भाई के 7 गो बेटी जाहिमे सबसे छोटकी देवकी छथिन। हिनके विवाह वसुदेव जी महाराज से भेलनि, जाहिमे 8 गो पुत्र और एकटा बेटी सुभद्रा भेलखिन देवकी के, जाहिमे अष्टम पुत्र भगवान श्री कृष्ण कंस के वध कऽ के एहि जगत के रक्षा केलखिन। परीक्षित जी महाराज कहलखिन सरकार सबटा कथा के संक्षिप्त कऽ देलियै अहाँ, लेकिन हमरा कष्ट नहि भेल। भगवान श्री कृष्ण कथा के संक्षिप्त नहि करियौ, हमर ओ कुल के रक्षक छियै। अश्वत्थामा जखन ब्रह्मास्त्र चला देने रहे माँ के कोख पर में, तखन हमर वएह भगवान आबि कऽ रक्षा केने रहे। वएह भगवान हमर पिता पितामह के महाभारत के युद्ध में विजय श्री दिया देलखिन। वएह भगवान हमर द्रौपदी दादी माँ के रक्षा केलखिन चीरहरण के समय में। तैं ओहि भगवान कथा विस्तार से कहू जे भगवान कना अवतार लै छथिन, किया अवतार लै छथिन, कखन अवतार लै छथिन, ई कनि हमरा विस्तार से कहू। तखन महाराज सुखदेव जी महाराज कथा सुनाबऽ लगलखिन हेँ। जखन कंस के अत्याचार से धरती त्रस्त भऽ गेलखिन पाप से, गौ माता के रूप बना के ब्रह्मा जी लग में गेलखिन। ब्रह्मादिक देवगण क्षीर सागर के तट पर में तत्र गत्वा जगन्नाथम देव देवम वृषा कपिम पुरुषम पुरुष सुक्तेन उपतस्थे समाहितः। पुरुष सुक्त होइ छै रुद्री पाठ में दोसर अध्याय 16 टा ऋचा, हरि ओम सहस्र शीरखा पुरुष एतऽ लऽ कऽ यज्ञेन यज्ञमय जंत देवास्तानि धर्मानि प्रथमान्यासन्न ते हनाकम महिमानः सचंत यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। एतऽ सब देवता सब पाठ केलखिन हैं। भगवान कहलखिन चिंता नहीं करू, वसुदेव गृहे साक्षात भगवान पुरुषः परः जनिष्यते तत्प्रियार्थम संभवन्तु सुरस्त्रियः। हम राधा रानी के संग आबि रहल छी, हमरा पता है वसुदेव जी के जे पत्नी छथिन धर्म पत्नी देवकी मैया के हम वरदान देने छियनि पूर्व जन्म। वसुदेव जी वरदान देने छियनि पूर्व जन्म कश्यप अदिति रहे, इम्हर नंद बाबा यशोदा मैया द्रोण धरा रहे, हुनकर वचन के हम पालन करब, पुत्र बनि के आयब हम और अहाँ सबके रक्षा करब। तो ब्रह्मा जी सब सब देवता कहलखिन अहूँ सब जाओ तखन धरती पर में भगवान के सहायता करे ले। तो वह देवता सब ग्वाल बाल बनि गेलखिन, देवी सब देवांगना सब गोपी बनि गेलखिन, वेद के ऋचा सब एलखिन गोपी बनि के, मिथिला के मिथिलानी सब एलखिन, रामावतार दंडक बन के जतेक महात्मा सब से सब एलखिन, सब आबि के भगवान के सेवा कर रहल छथिन। तो भगवान वचन देलखिन। इम्हर कंस महाराज देखलखिन जे हमर पिताजी अगर गद्दी पर रहता तो हमरा शासन नहीं कयल है। तो पिताजी के असमय में बंदी बना के जेल में बंद कऽ देलखिन, अपने राजमुकुट धारण कऽ लेलथि, घोषणा कऽ देलखिन स्वयंभू सम्राट हम छी। स्वयंभू मने की अपने अपने द्वारा अपने से अपने बनि गेलै। केना बनलियै यौ? तो पिताजी हमरा दऽ देलथि मुकुट, कहलथि हम जाइ छी भजन करै लए, हम ककरो से भेंट नहीं करब। अब तो कंस के अत्याचार बढ़ि गेलै महाराज, प्रजा त्राही त्राही कऽ रहल है। ओहि बीच में कंस सोचै छै जे अपन बहिन के बियाह कऽ लै छी। देवकी महारानी जे कनित रहथिन तो हुनकर विवाह वसुदेव जी से ठीक कऽ देलखिन। वसुदेव जी महाराज के संग विवाह, देवकी के और बहिन सबसे वसुदेव जी संग विवाह भेल रहे। वसुदेव जी के छोटका भाई के बियाह कंस महाराज के और बहिन सबसे भेल रहे। आइ जखन विवाह भेलै महाराज तो बड़ा धूमधाम से कंस महाराज खूब दहेज देलखिन वसुदेव जी के। मोन भेलनि कि हम अपने से अरियाइत के लऽ जाय अपन बहिन के, विदागरी कराबी, रथ के लगाम घोड़ा के लगाम पकड़ के रथ पर बैस गेलै। देवता सब सोचे छथि यदि देवकी सासुर चलि जेती तऽ कंसक उद्धार में विलंब भऽ जेतै, कियाकि कंस के कारागार में असंख्य महात्मा सब बंदी बनल छै। ओ घोषणा कऽ देलखिन अस्याम त्वाम अष्टमो गर्भो हंताम याम बहसे बुधा। हे महाभाग कंस, जे बहिन कहाँ लऽ के जा रहल छी हुनकर सासुर, ओहि बहिन के आठम संतान अहाँके काल है। ई सुनैत देरी महाराज कंस महाराज के स्वरूप बदलि गेलनि, ओ बहिन के मारे लए दौड़ गेलखिन। बसदेव जी सोचै छथि अखन तऽ हम टटके टटके बर बनलहुँ हँ। पति, पति मने की होइ छै? इज्जत के रक्षा करे वाला। नहीं लोग कहै छै पैत बचऽ दे हमर, ककरो कहै छै ओ आब हमर पैत नहीं बचऽ देत, मने हमर इज्जत नहीं बचऽ देत। पाती तीति पति, जो इज्जत की रक्षा करे उसे पति कहते हैं। आइ काल्हि हसबैंड भऽ गेलै। पति हसबैंड में जमीन आसमान के अंतर छै महाराज। जकरा अपने मुंह से हंसी नहीं निकलो, अपने पर बैंड लागल रहो, ओ की दोसर के रक्षा करते हो? से अहाँ सोचियो। हमर गुरुजी एकटा दक्षिण भारत में सच्चिदानंद मूर्ति जी, वो कहथिन कैसे पता चलेगा कि इसका विवाह हो गया है? माने पुरुष के तो कोनो लॉकेट तॉकेट छै ने, मंगलसूत्र सब, आ कोनो आइ तक एहन छैहे ने महाराज ओहिसँ बुझल जेतै बियाह भऽ गेल छै। लेकिन महिला सबके देखियौ, हाथ में चूड़ी जरूरी है, मांग में सिंदूर जरूरी है, नाक में नथिया भेनाइ जरूरी है, हरेक चीज, साड़ी जरूरी है, मांगलिक सूत्र हेबाक चाही, मांगलिक वेशभूषा हेबाक चाही। आ पुरुष सबके गोटा गोमाला नहि छै। लेकिन बुझबै केना जे हिनकर बियाह भऽ गेल छै? तऽ कहलखिन जकरा चेहरा पर हंसी नहि देखबै तऽ बुझबै एकर बियाह भऽ गेल छै। ओ ठंगर कुटा रहल छै। आ आइ तक हम तर्क केलिए ई चीज, 4 गो चौर के काज होइ छै। ओ चौर पल्लम में हजाम बनि के कंगन बान्है छै बर कनिया के, आ ताहि लए कहू एतेक दान कुटे कोन काज छै? आ सेहो बनि के, सेहो 8 गोटे के बीच में। कहे के तात्पर्य आब अहाँ एहिसँ भागि नहि सकै छी, अहिना अहाँके ओटंगर कुटैत रहत जीवन। आ से जे भजबै तऽ 8टा अहाँके पंच है, ओ जाय नहि देत अहाँके। एहि तरह महाराज बसदेव जी प्रार्थना केलखिन कंस महाराज से, मृत्यु जन्म बताम वीर देहेन सह जायते। हे कंस महाराज, जकर जन्म भेलै ओकर मृत्यु निश्चित छै। अहाँ बहिन के वध नहि करियौ, अहाँके वचन दै छी सबटा संतान हिनका अहाँके हम दऽ देब। जेल में बंद कऽ देल गेलनि, जाके एकटा बेटा भेलनि हुनका दऽ देलखिन। कंस कहलखिन नहि नहि, ई हमर काल नहि छै, हमर काल 8म। नारद बा दौड़ल एला, नारद बा के चेला सब छियनि ई सबटा, ई 6टा जे बच्चा हेतनि सब नारद जी के चेला। नारद जी से मंत्र पढ़ि देलखिन तऽ 1 के 8 बना दू, 8 के 1 बना देलखिन, 8टा रेखा पढ़ि देलखिन। आ कहलखिन कंस गिनती अबैया? तऽ हाँ गनियो तऽ 1 2 3 4 5 6 7 8। कहलखिन 2 से गनियो तऽ, मने 1 2 नहि लिखलखिन, 1.5 पारि देलखिन। जेना पहिले जोड़ घटाव आप सब 1.5 पारि के ओहिसँ माइनस घटबै छलियै, एते मिटा दही एते बचि गेलै नहि जोड़ घटाव में शुरुआती दौर में। दोसर से गननाइ चालू केलखिन तऽ पहिलुक 8म भऽ गेलै, तेसर से गिनती तऽ दोसर। एहि तरह हरेक अंक के 8 बना देलखिन। ओ एक तो एना राक्षस ताहि पर से नोतल, ओ जाके उठा के पटक के मारि देलकै। ओ तऽ हुनकर उद्धार भऽ गेलनि, नारद बाबा उद्धार कऽ देलखिन। मरीचि ऋषि के बेटा, ब्रह्मा जी के श्राप, 6टा बेटा मारल गेलै। सप्तम पुत्र के रूप में बलराम जी एलखिन, शेषनाग हम जायब एहि बेर जेठ बनि कऽ। भगवान के टेंशन बढ़ि गेलै। ई जे जेथिन आ कंस कहीं कहियो देलकै मुरियारी जेल में तऽ ओतहि ठोर दाबि देथिन, ई तऽ लीला लीले रहि जायत। तैं भगवान तुरंत योग माया दुर्गा जी के बजा के कहलखिन हे दुर्गा जी, जल्दी से बच्चा के निकालि के रोहिणी मैया के पेट में जाके सेट करू। असमय में हिनकर संतान गर्भपात भऽ गेलै। तऽ कंस के भेलै जे हमरा डर से बच्चा मरि गेलै, रोहिणी मैया के पेट बढ़ि गेलै। रोहिणी जी टेंशन में ई पेट के बढ़ि गेल। सांडिल मुनि कहलखिन चिंता नहि करू, अहाँके घर में साक्षात ब्रह्म आबि रहल छै, चिंता नहि करू। आब इम्हर अष्टम के रूप में जखन भगवान के आबे के समय एलनि तऽ भगवान जोग माया के बजेलखिन और जोग माया के कहै छथिन हे जोग माया, अहाँ चलि जाओ ब्रजमंडल, गच्छ देवी ब्रजम भद्रे गोप गोभीर अलंकृतम। जतऽ ग्वाल बाल के समुदाय छनि, गैया के समुदाय छनि, वृंदावन जमुना जी गोवर्धन जी छथि, ओतऽ चलि जाओ। और नंद बाबा के धर्म पत्नी यशोदा मैया के कोख से अहाँ जन्म लिअ, एहि अवतार में हमर बहिन बनि के चलू अहाँ। जोग माया कहलखिन यदि ई काज कऽ देब तऽ हमरा की भेटत, हमरा की फायदा? तऽ कहलखिन साल में 4 गो दुर्गा पूजा हैत, ई फायदा, घरे घरे लोग अहाँके पूजा करतै, गामे गामे सुंदर सुंदर मंदिर रहत अहाँके, आ लोग खूब धाम धाम धूमधाम से अहाँके यज्ञ उत्सव मनेतै और मनवांछित फल के प्राप्ति करतै। दुर्गेति भद्रकालीति विजया वैष्णवीति च कुमुदा चंडिका कृष्णा माधवी कन्यकेति च। बोले प्रेम से जगत जननी जगदम्बा की जय हो। भगवान एलखिन महाराज। ताहि दुआरे देलखिन सप्तशतीमे नंद गोप गृहे जाता यशोदा गर्भ संभवा। यशोदा जी के गर्भ से सेहो प्रकट भेलखिन भगवती जगदम्बा, वएह छथिन विंध्यवासिनी मैया। आब इम्हर भगवान सेहो एलथि। इम्हर वृषभान बाबा के एहिठमा राधा रानी के प्राकट्य भेलनि। 11 महीना पहिले राधा रानी एलखिन। भगवान के जखन आबे के समय एलनि, भादव महीना के समय छी महाराज, गर्भगृह में भगवान विराजमान छनि। भयंकर मेघ, आंधी, तूफान, वातावरण एकदम भयंकर वर्षा भऽ रहल है, हाथों हाथ लोक कनि सूझि रहल छै। कंस महाराज जे आबि कऽ देखलखिन तऽ पूरा गर्भगृह जगमग जगमग करैत रहे। कंस बुझि गेलै हमर काल आबि गेलै। तऽ जतेक पहिले रक्षक रहे ताहिसँ 100 गुना बेसी तैनात कऽ देलकै पैरा कमांडो सबके। बस के सर्जिकल स्ट्राइक नहि भऽ जाओ, ध्यान दही, सब एकदम तैयार, इम्हर उम्हर नहीं भऽ जाए, पंछी भी पर नहीं मार सकती है, एहन व्यवस्था कऽ देलकै। ठीक मध्यरात्रि में भगवान रोहणी नखत भाद्र प्रदमासा कृष्ण अष्टमी निर्मल आशा। आइ तऽ मंगल दिन छी, लेकिन भगवान श्री कृष्ण बुध दिन जन्म लेने रहथि। रोहिणी नक्षत्र, अष्टमी तिथि, भादव के महीना, चंद्रमा के सबसे बेसी प्रिय कन्या छथिन रोहिणी। 27 टा पत्नी छथिन, ताहिमे सबसे प्रिय रोहिणी छथिन। तैं भगवान रोहिणी नक्षत्र में आबि रहल छथि, चंद्र वंश में। कियाकि सूर्य वंश में जन्म लेलखिन तऽ चंद्रमा के बड कष्ट भेलै। सरकार हमरा पर कृपा केना है। चैत महीना के भगवान पवित्र कऽ देलखिन तऽ भादव महीना नाक रगड़ऽ लगलनि, कानऽ लगलनि, सरकार हमरा पर कृपा केना। भादव भदवा एक एक कहै छै लोक। भगवान कहलखिन चिंता नहि कर, अहूँके पवित्र करब। इजोरिया पक्ष में जन्म लेलखिन तऽ अन्हरिया कानऽ लगलै, सरकार हमरा पर कृपा केना है। भगवान कहलखिन अहीं में। इमर नवमी तिथि में जन्म लेलखिन तऽ अष्टमी कहलखिन सरकार एकटा बात कहू, अहाँ तऽ हमरा क्रॉसे कऽ के ने गेलियै, यदि अष्टमीए में रुकि जैतियै तऽ किछु घटि जैते, एके डेग पर में तऽ रहू हम। भगवान कहलखिन कोनो आब अष्टमीए में। एहि तरह भगवान सबके वरदान देने छथिन। मंद मंद पवन बहऽ लगले। पवन देवता सोचै छथि रामावतार में हनुमान जी हमर पुत्र सेवा केने रहथिन, एहि बेर हमही किया नहि सेवा करियै। धरती माता सोचै छथि रामावतार में तऽ हमरा साउस बना लेलथि, एहि बेर तऽ हम कनिया बनि कऽ बैसल छियै। धरती माता पत्नी छथिन भगवान के, ओ सही धजि कऽ बैसल। यमुना जी सेहो सोचै छथि कतेक दिनका बाद प्रियतम के दर्शन हैत, तऽ ततेक मेकअप केलखिन जे बाढ़ि आबि गेलै, ततेक श्रृंगार कऽ लेलखिन जे बाढ़ि आबि गेलै। कमल के पुष्प मध्यरात्रि में प्रकट भऽ गेलै। राति में कतौ कमलक फूल उगै, लेकिन कमल कहै छथिन जे ओ कमल नयन छियै तऽ हमहूँ तऽ कमले छी, तऽ ओ आबि रहल छथिन, हुनकर सेवा स्वागत नहि करबै ने। तऽ सरोवर में कमल के पुष्प सब प्रकट भऽ गेलखिन। चंद्रमा लुका छिपी कऽ रहल छथि। मेघ कहै छथिन हुनको नाम घनश्याम, हमरो नाम घन, हुनका ओहो कारी हमहूँ कारी, किया नहि सेवा करबै। तैं मेघ गरज गरज के भगवान के सेवा कऽ रहल, मने मानू ढोल बजा रहल स्वागत के लेल। देवता सब दुंदुबी बजबऽ लगलखिन भगवान के स्वागत के लेल, अप्सरा सब नाचऽ लगलखिन, ढोलक मृदंग तबला हारमोनियम सब बाजऽ लगले महाराज आकाश मंडल में। देवता सब पुष्पक बारिश कऽ रहल छथिन, भगवान के स्वागत कऽ रहल छथिन। ठीक मध्यरात्रि में भगवान अथ सर्वगुणोपेत कालः परम शोभनः, सुंदर समय जाके ले तो तमद्भुतम बालक मम्बुजे क्षणम चतुर्भुजम शंख गदार्युदायुधम। भगवान कौस्तुभ मणि धारण कने, बनमाला पीताम्बरी शंख चक्र गदा पद्म चतुर्भुज रूप धारण कने भगवान रो भगवान देवकी मैया कंस महाराज के कारागार में प्रकट भऽ गेला। बोलिए प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। भगवान प्रकट भऽ गेल। देवकी वसुदेव जी अपन विपत्ति सुनाबै छथिन। माँ चिंता नहीं करू, पूर्व जन्म सुतपा और वृष्णि गर्भ के रूप में हम जन्म लेने रही, कश्यप अदिति जी के वरदान देने रही, ताहि दुआरे अहाँके घर में हम एलहुँ। लेकिन अहाँके जे हम दर्शन देने रही से 11 साल पहिले, तैं 11 साल वेट करऽ पड़त, हमरा लऽ के चलू नंद बाबा के एहिठमा। वसुदेव जी कहलखिन केना लऽ जाउ, हथकड़ी लागल है, पैर में बेड़ी लागल है। भगवान हंसलखिन, भगवान के हंसैत देरी माया समाप्त भऽ गेलनि, हथकड़ी टूटि गेलनि, पैरक बेड़ी टूटि गेलनि। बड़ा सुंदर एकटा टोकरी में लऽ कऽ भगवान के माथा पर उठा कऽ विदा भेलखिन हँ। भयंकर बारिश भऽ रहल छै, होइ छनि केना कऽ लऽ जाइए हमर स्वामी, हमर भगवान, हमर लल्ला के जल देह पर पड़त, पानि पड़त। शेषनाग भगवान सहस्त्र फनकार के पाछू पाछू चलऽ लगलखिन हँ। भगवान के लऽ के बड़ा सुंदर खुल गए सारे ताले, वह क्या बात हो गई। खुल गए सारे ताले, वह क्या बात हो गई। सातों फाटक खुज गए, ताला अपने टूट गए। आ पैरा कमांडो सबके जेना लगे छै कि ओ नींदक गोली दऽ देने हो। सब सुतल छै, योग माया सबके सुता देने छथिन। भगवती तऽ पहिले आबि गेलखिन। आ जब से जन्मे कन्हैया करामात हो गई। हाँ घन घोर अंधेरा कैसी रात हो गई। घन घोर अंधेरा कैसी रात हो गई। जब से जन्मे कन्हैया करामात हो गई। जब से जन्मे कन्हैया करामात हो गई। हरि बोल। बंदी खाना जन्म लिए कान्हा, द्वापर का जमाना पुराना। खाना जन्म लिए कान्हा, द्वापर का जमाना पुराना। ताले लगाना ओ पहर बिठाना, कंस का जुल्म ढाना। ताले लगाना ओ पहर बिठाना, कंस का जुल्म ढाना। उस रात का दृश्य भयंकर था। उस रात का दृश्य भयंकर था। उस कंस को मरने का डर था। उस ढीले बनाओ, कंस ढीले को बनाओ। मरने का डर था। गोकुल धाय हर साए बरसात हो गई। साहेब गाए बरसात हो गई। ओ हो गोकुल धाय हर साए मुलाकात हो गई। गोकुल गाए बरसाए मुलाकात हो गई। कब से? जब से जन्मे कन्हैया करामात हो गई। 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 ओ खुल गए सारे ताले, वह क्या बात हो गई। खुल गए सारे ताले वह क्या बात हो गई। जेना लगे अहाँ सबके मोन जरल हुए जे ककर बर्थडे मना रहल छथि, हमरा सबके कोनो मतलब नहि नहि छै। पड़ोसी के अंगना में जे केक कटैत रहै छै, अगर नहि कहलक तऽ मोन जरि जाइ छै। ठीक तहिना लागि रहल छै जेना कतौ लगे कतौ आन ठाम आयल छै दुश्मन के ठमा। अपना अंगना में हेतै तऽ बपहारि तोड़ैत रहत हैप्पी बर्थडे टू। अरे तऽ अखिल जगत के स्वामी के भऽ रहल छै आ सब गुबदी मारने छै जेना जाड़ मास छी, गाती ताती समेट के। यदि लाज नहीं हुआ तो कनी हाथ ऊपर करू तो सब गोटे आ प्रेम से। जब से जन्मे कन्हैया करा कन्हैया करामात हो गई। कन्हैया करामात हो गई। ओ हो खुल गए सारे ताले, वह क्या बात हो गई। खुल गए सारे ताले, वह क्या बात हो गई। ओ जब से, ओ जब से, ओ जब से जन्मे कन्हैया करामात हो गई। जब से जन्मे कन्हैया करामात हो गई। जब से जन्मे बरसात हो गई, बरसात हो गई, मुलाकात हो गई, मुलाकात हो गई। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। बसदेव जी महाराज जमुना के तट पर एलथि, भयंकर महाराज बारिश, भयंकर पानि, भयंकर बाढ़ि, लेकिन जमुना महाराज महारानी रास्ता देलखिन, मार्गम ददौ सिंधु रिवस्त्रियपते। भगवान रास्ता, जमुना जी रास्ता देलखिन। नंद बाबा के एहिठमा इम्हर सो बड़का बड़का महात्मा सब अबैत रहै छथि हरदम। यशोदा मैया के आशीर्वाद देने छथिन, ओ गर्भवती छथिन, संतानवती छथिन। डॉक्टरनी नर्स तर्स नस तस देख के गेल छै जे आइ राति में हेतनि यशोदा मैया 12 बजे। नंद बाबा सोचलनि जे बुढ़ारी अवस्था है, 80 साल के औरदा, एहिमे हमरा बुते मेंटेन नहि हैत। दौड़ के गेलथि अपन बहिन एहिठमा सुनंदा महारानी, कहलखिन चल चल भौजी के बच्चा हे वाला छौ। सुनंदा कहलखिन भैया एक शर्त पर जाए, 9 लखा हार हमरा दऽ दी। बहिन हम पहिले इनके दऽ दै छियौ, बौआ किया हेतै ताहिसँ पहिले जाके पहिले दऽए एलखिन, आब चल। सुनंदा महारानी गदगद मन से एलखिन, सेवा कऽ रहल छथिन। वएह बीच में बसदेव जी अचानक एलखिन, योग माया गेट खोलि देने छथिन, सबके सुता देने छथिन। यशोदा मैया सेहो सुतल छथि, हुनका जे बच्चा भेलनि से बुझबो नहि केलखिन। बसदेव जी महाराज लल्ला के राखि देलखिन, ओ लाली के उठा लेलथि, भगवान प्रेरणा देलखिन हुनका लऽ के जाउ। भगवती के लऽ के जखन कारागार में एलखिन, वएह रास्ता से ओहिना हथकड़ी लागि गेलनि, बेड़ी लागि गेलनि, फाटक बंद भऽ गेलै। जा कि ओ चिचिएलखिन कि महाराज समस्त जतेक ओ सेना सब रहे सब उठल, नींद टूटले। कंस के जाके सूचना देलकनि। कंस एलखिन ओहि बच्ची के मारे लए। देवकी कहलखिन भैया ई बेटी छी, एकरा नहि मारियौ, एक तऽ ओहिना बेटी, ई पहिले से मरल छै, की मारबै हम? कंस कहलखिन नहीं नहीं बस एकर बेटा हमरा मारि दिया। उठा के पटकलखिन चट्टान पर में, भगवती जगदम्बा हाथ से छूट के आकाश शंख चक्र गदा पद्म त्रिशूल लेने अष्टभुजाधारी भगवती जगदम्बा बोली प्रेम से छिन्नमस्तिका मैया की। भगवती कहलखिन कंस किम मया हतया, तोरा सामर्थ्य छौ हमरा मारे के? अरे भव भव विभव पराभव कारिणी विश्व विमोहिनी स्वस बिहारिणी, संपूर्ण विश्व पर शासन करे वाली हम छी, हमर इच्छा बिना केओ दुनिया नहीं चला सकैए, एक डेग नहीं चल सकैए। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। तू अपन खैर मना ले, तोहर काल आबि गेल छथि। आब तऽ कंस के मिर्गी लागि गेलै महाराज। कंस पैर पर खसलनि, भगवती अलक्षित भऽ गेलखिन। विंध्य पर्वत पर जाके भगवती विराजमान छथि। बोले प्रेम से विंध्यवासिनी मैया की जय हो। अखनो विंध्याचल पर्वत पर भगवती विराजमान छथि। ओते से महिषासुर शुंभ निशुंभ चंड मुंड इत्यादि के संहार केलखिन भगवती। कंस महाराज देवकी वसुदेव जी के चरण पकड़ के क्षमा याचना मंगलखिन, मुक्त कऽ देलखिन। एमर जे सुनंदा महारानी जाके देखियन भौजी के डॉक्टर नहीं तो कहने रे 12 बजे के नाम, अब तो 1 बजे छे। ओ जे घर में एलै तो घर जगमग जगमग नीलमणि के आभा प्रकाश पुंज, और ओ नीलमणि के प्रकाश पुंज में प्रवेश कले तो देखलखिन श्याम सुंदर कन्हैया। नील सरोरुह नीलमणि नील नील धर श्याम। जेना नील मणि के जे श्यामलता होइ छै, नील वर्ण होइ छै ने, ओ दूर से कारी देखाय में लगै छै। डॉग जखन अबै छै एकटा नेवी ब्लू देख बुझै छियै ने, नेवी ब्लू, ओ दूर से देखबै तऽ अहाँके ब्लैक लागत, नजदीक एबै तऽ अहाँके लागत जे ब्लू छी, लेकिन नेवी ब्लू कहै छै, डार्क ब्लू नहि, नेवी ब्लू। ठीक तहिना भगवान के जे स्वरूप वर्ण छनि, श्यामल वर्ण भगवान छै। केहन छै तऽ नील नील धर श्याम, नीलमणि के समान भगवान छै। आब जे देखलखिन एहन अलौकिक बच्चा के सुनंदा मैया तऽ महाराज मोहित भऽ गेलखिन। दौड़ के आबि कऽ बाबा के कहलखिन, बाबा एकटा बात कहू, कहू कहू जल्दी कहू। तऽ बाबा बधाई हो लल्ला भयो है। आब तऽ हल्ला भऽ गेलै लल्ला के भेला पर में। बधाई हो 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 बधाई हो, अरे लल्ला की बधाई हो, कन्हैया की बधाई हो, मेरो कनवा की बधाई हो। आनंद भयो। जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की, मदन गोपाल की, हाथी घोड़ा पाल की, जय कन्हैया लाल की, नंदघर आनंद भयो। जय कन्हैया लाल की। आब तऽ महाराज जतेक महात्मा सब भक्त सब ग्वाल बाल सब जकरा सबके बूझल रहे ओ ढोलको तोलको लऽ कऽ सुतल रहे ओते पुआर तुआर ओछा कऽ लकर सुंघा सब होइ छै अहाँके। अहाँके पहिले से हारमोनियम तारमोनियम लऽ कऽ आबि गेल, पहिले से तबला, पहिले से सारंगी, कियाकि बुझल छै जे बाबा के बधैया हेतनि तऽ बाबा हकार दे लेथिन तखन जेबै हमसब। ई पहिले से मुस्तैद रहबनि बाबा के लेल। तऽ सब मुस्तैद छथिन महाराज। अद्भुत आनंद भेलै। नंदस्त्वात्मज उत्पन्ने जाता ह्लादो महामना आहूय विप्राण वेद ज्ञान स्नात शुचिर अलंकृत। नंद बाबा के आत्मज भेलनि, आनंद भेलनि विलक्षण। तुरंत वैदिक ब्राह्मण के बजेला, स्वस्ति वाचन केलखिन, पितृदेवार्चनम तथा पितर कर्म देवकर्म केलखिन। और महाराज अनेक प्रकार के अलंकरण गहना सोना चांदी वस्त्र मणि माणिक्य दिलखिन, अपनो पहिर लथि। धेनु नाम नियुते प्रादात 2 लाख गैया गोदान कले, 2 लाख लल्ला के जन्म भेला पर 7टा अन्न के पहाड़। अब वस्त्र के पूछैया, भोजन के पूछैया, मणि माणिक्य के जे कहै छन 1 पथिया हमरा दऽ दिअ सोना, तऽ 2 पथिया लऽ जाओ, 5 पथिया लऽ जाओ, 10 पथिया लऽ जाओ, 1 ढाकी हीरा दिअ, 10 ढाकी लऽ जाओ। ढाकी बुझलियै ने, ढाकी छिट्टा भरि भरि के सब लऽ के जा रहल छै। अब लऽ तऽ लेलकै 5 ढाकी अहाँके सोना, सम्हरलै नहि, ओकरा डाँर लचकि गेलै, राखि देलकै रस्ते में। एके ढाकी लऽ के गेलै, 4 ढाकी ओतै। तऽ सर्वस दान दीन सब काहू, जेहि पावा राखा नहीं ताहू। अखन श्याम सुंदर कन्हैया सुतल छथिन, अब की करबै हिनका से कहू, जगेबै? मदन भैया ई दधी मंगल बिंदु के केना कऽ देलियै, ई हल्दी मेहदी आइए भऽ गेलै। मने बिंदु के बाकी छलै बियाह में, कहै छलै एक दिन नहीं भेलै हमर, हम कहलियै कोनो बात नहीं, कहियो स्टेजे पर में। आँय? इम्हर तऽ अहाँ कऽ देलियै ने, हिनकर गोधिया के कहाँ केलियै? रंजीत जी ई नहीं बढ़िया भेल, नहीं नहीं ई नीक बात नहीं भेल अहाँके, नहीं नहीं ई बढ़िया भेलै यौ, हेतै तऽ दुनू गोधिया आ आब लगे। हो नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की। नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की। नंद के आनंद भयो कन्हैया लाल की। कनी प्रेम से मस्ती में हाथ ऊपर करो। जय कन्हैया लाल की, मदन गोपाल की। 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 ओ बिरज में आनंद भयो जय कन्हैया लाल। बिरज में आनंद भयो जय कन्हैया लाल की। ओ नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की। नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पाल की, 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 जय कन्हैया लाल की। ओ नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। हरि बोल। दिन्ही घोड़ा दिन्ही और दिन्ही पालकी। घोड़ा दिनी और दिनी पाल के आनंद भयो है कन्हैया लाल। नंद के आनंद भयो है कन्हैया लाल। आला रे आला जरा मटकी संभाल। हरि बोल। बोलिए प्रेम से। हरि बोल। बोलिए प्रेम से नंद बाबा की, यशोदा मैया की। लाला जायो है बिरज में, लाला जायो है, ओ लाला जायो है बिरज में, लाला जायो है। लाला जायो है बिरज में, लाला जायो है, ओ लाला जायो है बिरज में, लाला जायो है। ओ ब्रज में, ओ ब्रज में। यानी आगू से पाछू तक सब गोटे भगवान के जन्म उत्सव के बधैया दे ताली बजा के प्रेम से। ओ ब्रज में है रही जय जय नंद घर लाला। ओ ब्रज में है रही जय जय नंद घर लाला। ओ ब्रज में है रही जय नंद घर लाला। ओ ब्रज में है रही जय जय नंद घर लाला जायो है। लाला जायो है, अरे गोपाला जायो है, ओ लाला जायो है, अरे गोपाला जायो है। ब्रज में, ओ ब्रज में, ओ ब्रज में है रही जय जय नंद घर लाला जायो। ओ ब्रज में है रही जय जय नंद घर लाला जायो। राधे। जय मजबूत बला। यूतक यूत नंद घर आवे, यूतक यूत नंद घर आवे। यूतक यूत नंद घर आवे, यूतक नंद घर आवे। बाल बाल सब हिल मिल गावे, बाल बाल सब हिल मिल गावे। बाल बाल सब हिल मिल गावे, बाल बाल सब हिल मिल गावे। यूतक यूत नंद घर आवे, यूतक नंद घर आवे। ऐसो अद्भुत सुत तो काहू और न पायो है। ओ ऐसो अद्भुत सुत तो काहू और न पायो है। ओ ब्रज में, ओ ब्रज में। वो तो लाइट के बोर्ड सोच स्टैंड का देख कर। ओ ब्रज में है रही जय जय नंद घर लाला। ओ ब्रज में है रही जय जय नंद घर लाला। ओ ब्रज में है रही लाला जायो है, अरे गोपाला जायो है, ओ लाला जायो है, अरे गोपाला जायो। बरस की आयु में सुत ऐसो पायो है। ओ 80 बरस की आयु में सुत ऐसो पायो है। हो ब्रज में, हो ब्रज में, हो ब्रज में है नंद घर लाला। हो ब्रज में है नंद घर लाला। लाल जायो है, अरे गोपाला जायो। ओ लाला जायो, अरे गोपाला जायो। हो ब्रज में, हो ब्रज में, हो ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो। हो ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो। यानी प्रेम से ताली बजा के। मुकेश। जय जय। शिव ब्रह्मासन कादिक आए, सिद्ध मुनि सब देव सिहाए। शिव ब्रह्मासन कादिक आए, सिद्ध मुनि सब देव सिहाए। हर रूप सबन मिल मंगल गाय। ओ दर ग्वालन को रूप सबन मिल गायो। ओ ब्रज में कनी झमका के ताली बजा दियो सब गोटे करकरा के जा। ओ ब्रज में है रही है नंद घर लाला। ब्रज में है रही जसोदा भाग्य बढ़ाई, सब ही देने लगे बधाई। सारद शेष सके नहीं गाई, सारद शेष सके नहीं गाई। ऐसो अनोखो सुख तो काहू और न पायो है, ऐसो अनोखो सुख तो काहू और न पायो है। ओ ब्रज में, ओ ब्रज में, ओ ब्रज में है नंद घर लाला। ब्रज में है ओ बधाई हो, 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 बधाई हो। बोलिए प्रेम से नंद के लाला की जय हो। आरती को दिया। हैप्पी बर्थडे वाला तो नहीं हो गई। बोली प्रेम से नंद के लाला की जय हो। राधे। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ सब बैस जाओ, बैस जेबै तखन चॉकलेट और भेटत, कियाकि हम नुका के रखने छी चंगेरा में, आ नहीं यदि ठाढ़ रहबै तखन नहीं बटे। बैस जाओ सब गोटे, कियाकि अहाँ सब तऽ नाचै छियै नहि, तऽ तखन बैस जाओ, आ जे सब नचतै से सब ठाढ़ रहत। बैस जाओ, बैस जाओ, बैस जाओ सब गोटे। अरे जायो जसोदा जी ने लल्ला, खूब जोर से भेलै हल्ला, कतऽ भेलै मोहल्ला में। अरे जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। आयो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। आयो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। आयो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। हल्ला सो मच गयो, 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 हल्ला सो मच गयो। आयो आयो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। आयो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। बाबा लुटावे अन धन सोना, बाबा लुटावे अन धन सोना, लुटावे अन धन सोना, लुटावे अन धन सोना, बाबा लुटावे अन धन सोना, बाबा लुटावे अन धन सोना। मैया लुटावे मोहर किला, जय हो। बाबा लुटावे अन धन सोना, मैया लुटावे सोना सरफी खुल्ला, मैया लुटावे मोहर गिल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। लुटावे खुल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला हल्ला सो मच गयो, हल्ला सो मच गयो, हल्ला सो मच गयो। आयो जसोदा जी ने लल्ला में हल्ला सो, आयो जसोदा जी ने हल्ला में हल्ला सो मच गयो। आयो एकरो बांटि दियो यो। बाबा लुटावे धोती कुर्ता, बाबा लुटावे धोती कुर्ता, बाबा लुटावे धोती कुर्ता, बाबा लुटावे धोती कुर्ता, या लुटावे दुसल्ला, या लुटावे दुसल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो, या लुटावे दुसल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। आयो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। अहाँ सबके गबैत गबैत कंठ फंसि गेल है। यशोदा मैया के तरफ से भिक्स चॉकलेट। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच, जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। हल्ला सो मच गयो, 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 हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच, जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। और बाबा लुटावे लड्डुआ पेड़ा, बाबा लुटावे लड्डुआ पेड़ा, बाबा लुटावे लड्डुआ पेड़ा, बाबा लुटावे लड्डुआ पेड़ा, लड्डुआ पेड़ा, लड्डुआ पेड़ा, लड्डुआ पेड़ा, लड्डुआ पेड़ा, बाबा लुटावे लड्डुआ पेड़ा, बाबा लुटावे लड्डुआ पेड़ा, बाबा लुटावे लड्डुआ, लड्डू नहीं लड्डुआ, यो यो कोन वाला लड्डू, एते एते टा। तो बाबा लड्डू नहीं लुटावे, लड्डुआ लुटा। एहन आ मैया की लुटा रहल छै? अरे मैया लुटावे रसगुल्ला, मैया लुटावे रसगुल्ला, गुल्ला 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 गुल्ला, मैया लुटावे रसगुल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच, मैया लुटावे रसगुल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। मोहल्ला में हल्ला सो मच गयो। हल्ला सो मच गयो, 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 हल्ला सो मच गयो। हल्ला सो मच गयो। एक बेर खूब जोर से सब गोटे कहियो तो बधाई हो। बधाई हो। एतऽ से विदेशरो लग तक गेल हेतै आवाज, गुमतियो क्रॉस केने हेतै यह आवाज। कनी जोर से चॉकलेट खा रहल छै गुब गुब से, लेकिन बधाई नहीं देतै। एक बार जोर से कहियो करकरा के जे गुमती क्रॉस कऽ जाए, बधाई हो। नहीं भेल जोर से, एक बार और जोर से कहियो बधाई हो। अरे जायो जसोदा जी ने लल्ला, जायो। यशोदा जी के लल्ला मोहल्ला में हल्ला सो आयो यशोदा जी के लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच गयो। हल्ला सो मच गयो, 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 हल्ला सो मच गयो। आयो यशोदा जी, आयो यशोदा जी के लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच गयो। आयो यशोदा जी के लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच गयो। यशोदा जी के लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच गयो। आयो यशोदा जी के लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच गयो। मोहल्ला में हल्ला सो मच गयो, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। मोहल्ला में हल्ला सो मच गयो, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। हल्ला सो मच गयो, हल्ला सो मच हल्ला से मच गयो। हल्ला सो मच गयो, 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 हल्ला से मच गयो। हल्ला सो मच गयो। बोली प्रेम से नंद के लाला की जय। और सब गोटे भगवान का आरती उत्सव मनावी। आजू कथा के थे विश्राम दै छियै। काल्हि फेर भगवान के उत्सव हेतनि और काल्हि तो बाल लीला 3-2 दिन तक बाल लीला चलतनि भगवान के, तो सब गोटे अवश्य आवी। काल्हि भगवान के 56 भोग लगतनि गोवर्धन जी के, गोवर्धन नाथ के, तो सब गोटे बाल लीला जन्म उत्सव से लऽ के 56 भोग लीला तक, गोवर्धन लीला तक सब गोटे कथा के श्रवण लाभ प्राप्त करब। आजू कथा के विश्राम दै छियनि। प्रेम से कहियो राधे राधे, राधे राधे, कनि जोर से कहियो करकरा के चॉकलेटिया जकाँ राधे राधे, राधे राधे। और सब गोटे ठाढ़ भऽ के आरती के दर्शन करी अपना अपना जगह पर। सब गोटे उठि के ठाढ़ भऽ जाउ। सखी सेहो बनल छथिन। आ जब आरती कऽ लै छी तकर बाद सखी अपन तमाशा देखै छी। हाँ, पहिले आरती, आरती लाइव कटि जाइ छै ने बीच में। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अधर धर मुरली धरैया की आरती कृष्ण कन्हैया। अधर धर मुरली बजैया की आरती कृष्ण कन्हैया की। अधर धर मुरली धरैया की आरती कृष्ण कन्हैया की। अधर धर मुरली बजैया की आरती कृष्ण कन्हैया की। अधर धर मुरली धरैया की आरती कृष्ण कन्हैया की। अधर धर मुरली बजैया की आरती कृष्ण कन्हैया की। कृष्ण तुम मथुरा जन्म लियो, ओ कृष्ण तुम मथुरा जन्म मंगलाचार कियो। नंद घरे मंगलाचार कियो। यशोदा गोद खिलैया की आरती कृष्ण कन्हैया। यशोदा गोद खिलैया की आरती कृष्ण कन्हैया की। कृष्ण तुम यशुमति के छैया छैया। कृष्ण तुम यशोमती के छैया छैया। कृष्ण बलदाऊ दुनु भैया भैया। कृष्ण बलराम भैया भैया। के बन बन गाय चरैया की आरती कृष्ण कन्हैया। बन बन गाय चरैया की आरती कृष्ण कन्हैया की। अधर धर मुरली बजैया की आरती कृष्ण कन्हैया। अधर धर मुरली बजैया की आरती कृष्ण कन्हैया की। कृष्ण तुम कंसासुर मारियो मारियो। कृष्ण तुम कंसासुर मार्यो मार्यो। प्रभु तुम भूमि भार टारियो टारियो। प्रभु तुम भूमि भार तार्यो तार्यो। कालिया नाग नथैया की आरती कृष्ण कन्हैया। कालिया नाग नथैया की आरती कृष्ण कन्हैया। अधर धर मुरली बजैया की आरती कृष्ण कन्हैया। धर धर मुरली बजैया की आरती कृष्ण कन्हैया की। अधर धर मुरली धरैया आरती कृष्ण कन्हैया। धर धर मुरली बजैया की आरती कृष्ण कन्हैया की। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे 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 कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हरि बोल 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 हरि बोल। बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की, श्री सदगुरुदेव भगवान की, सकल संत समाज की, श्री नाम संकीर्तन की, अनंत कोटि वैष्णव की, श्रीमद् भागवत महापुराण की, आज के आनंद की। जय हो। श्री कृष्ण जन्म महामहोत्सव की जय हो। जय जय श्री राधे। श्यामना महाराज की जय जय हो। जय श्री राधे। श्यामना महाराज की जय। हरि ओम मा जगे सब गोटे बैस के वृंदावन से आयल झांकी के दर्शन जरूर अवश्य कऽ लेब आ ताहिके बादे प्रस्थान करब, प्रसाद अवश्य लऽ लिअ। राधे राधे। हरि ओम मा जगेन जगमय जन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नाम् इहनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरि ओम। ॐ श्रीबन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जे पुन्नागजातिकरवेररसालपुष्पै बिल्वप्रवालतुलसे दलमञ्जरे वे त्वां पूजयामि जगदेश्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि जताकालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर गृहाण परमेश्वरी। ओम समन्त्रपुष्पाञ्जलिः समर्पयामि। ॐ श्री साङ्ग सायुध सवाहन सपरिवार भगवते श्री राधा कृष्णाभ्यां नमः। ॐ भगवन्नाम स्वरूपिण्ये पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः।